कम करबामे निश्चित रूपसँ हमरा लोकनिके सफलता भेटत। हमसब एहि कामनाक संग दोसर सत्रक आरंभ करऽ चाहब। सबसँ पहिने हम कार्यकर्ता लोकनिसँ आग्रह करबनि जे जे आजुक हमर अतिथि लोकनि छथि हुनका लोकनिके अरियाइत कऽ मंच पर आनथि। बिहारक माननीय उद्योग और पर्यटन मंत्री नीतीश बाबू श्री नीतीश कुमार मिश्र जी हमरा लोकनिक बीच आबि गेल छथि। हम अपनेक स्वागत करै छी। मंच पर सादर हुनका आनल जाय। हम आमंत्रित करऽ चाहब श्री राजकिशोर झा जी के, अपने बहुत दूर से अहमदाबाद से एलहुँ हैं, स्वागत कयल जाय। आयल जाय। नीतीश बाबू कहला जे कुमार नहीं लागल छनि, परिवारक जे परंपरा रहलै के ओही परंपरा के हमरा सभक टाइपिंग एरर अइ, ताहि लए क्षमा याचना। नीतीश बाबू नीतीश मिश्र जी माननीय उद्योग और पर्यटन मंत्री, आजुक जे एहि से विषय यह अछि जी। राजकिशोर झा जी आबि गेला, स्वागत अछि अपने, करतल ध्वनि से अपने स्वागत करियौन। बाबू अविनाश झा जी के हमरा लोकनि आमंत्रण देबऽ चाहब, नौतऽ चाहब मंच पर अयबाक लेल। अविनाश बाबू अपने आयल जाय। श्री भैरव लाल दास जी संयोजक इंटक पटना चैप्टर के अपने छियै, अपने सेहो आयल जाय, मंच पर आयल जाय। चारू वक्ता हमरा लोकनिक आबि गेला। अध्यक्ष महोदय किछु पल में आबि रहल छथि, कनिए पल में एहि सत्रक संचालन हमरा लोकनि, एहि सत्रक संचालन रितेश बाबू करता। रितेश पाठक जी, आग्रह जे अहूँ मंच पर आबि जाउ। अध्यक्ष जी एता तऽ औपचारिक रूपेण हमरा लोकनि कार्यक्रम शुरू करब। ओहिसँ पहिने दुटप्पी अनौपचारिक गपशप मिथिला में उद्योग के संभावना पर। मिथिला में फकरा रहले उत्तम खेती मध्यम बान अधम चाकरी भीख निदान, यानी चारू विधि जीवन चलेबाक उपाय बतायल गेल रहे, जाहिमे उत्तम खेती रहे। दैवक डांग किछु एहन जे खेती आब उत्तम नहीं छै। जे खेती बाँचल छै ताहिमे हम अहाँ जे गृहस्थ छी, जेकि एतऽ उपस्थित अधिकांश लोक हम मानि कऽ चलि रहल छी जे नहि किछु तऽ अयाची मिश्र जकाँ 1.25 कट्ठा तऽ हमरा लोकनि लग जमीन हेबे करत। जे निकलि गेलहुँ बाहर तऽ मिथिलामे अपन जमीन जिया कऽ राखू। जँ दुनियाके सब इजरायली लोक, यहूदी लोक अपन एकटा ठाममे, अपन गाममे इजरायलमे जाकऽ एक बीत जमीन जरूर रखै छथि, तहिना हम अहाँ प्रवासी मैथिल जतऽ कतौके छी, जँ अपन डीह डाबर मिथिलासँ उकन्नन कऽ रहल छी तऽ एकटा एहन अपराध अछि हमरा अहाँके हाथे जाहि लए हमर संतति हमरा माफ नहि करत। कारण सभ्यताक संघर्षक ई युग छै आ एहि युगमे अपन परिचितिक लड़ाइ बहुत पैघ छै। ताहिमे हम अहाँ मैथिल तऽ मिथिला भूमि पर हमर घरारी हुए, कनेटा खेतो हुए से हुए। आउ घुरै छी पलायन के समस्या पर, रोजगार के समस्या पर। बहुत पुरान गीत है, अपने सब सुनने हैब, पिया मोरा बालक हम तरुणी गे। हमरा लगैया ई गीत संगीत यानी ई गीत जे छै से इशारा करैया जे पिया मोरा बालक किया रहता। निश्चित रूपे जे युवा पीढ़ी छलैया ओ पीढ़ी कतौ ने कतौ निकलि रहल छलैया ओहि समयमे सेहो मिथिलासँ। यानी प्रतिभाक पलायन मिथिला लए नव नहि अछि। मिथिला दर्शन पोथी पढ़ू, शशिनाथ चौधरी जी के लिखल 1924 के लिखल 1932-33 में प्रकाशित ई पोथी अछि। मिथिला दर्शन पोथी सेहो कहैत अछि जे मिथिला में भयंकर गरीबी छै। जे आदमी ई मानै छी जे मिथिला बड़ा समृद्ध छलैया आज़ादी से पहिने, तऽ शशिनाथ चौधरी के मिथिला दर्शन आँखि खोलेवला पोथी अइ, जाहिमे कहल गेल छै जे मात्र 10% मैथिल दुनू साँझ भोजन कऽ सकै छथि, बाँकी मैथिल के दुनू साँझ भोजनक व्यवस्था नहि छनि। ई हमर अहाँके जे ई सत्र शुरू होइवला अइ ताहि लए एकटा प्रस्थान बिन्दु हेबाक चाही। बहुधा अनेको मंच पर अनेको वक्ता के हम सुनलहुँ जे स्वतंत्रता के समय में मिथिला बड्ड समृद्ध छलै। जँ समृद्ध छलै तऽ जे 50 पार लोक छी ओ अपन नेनपन के मोन पारि सकै छी आ याद कऽ सकै छी जे कते घर में दुनू साँझ खूब नीक जकाँ चूल्हा जरै छलैया। कठिन स्थिति तहियो छलैए। आयल जाय अध्यक्ष महोदय, मंच पर आयल जाय। अपनेक प्रतीक्षामे किछु तथ्य सब हम राखि रहल छलहुँ हेँ। हमरा लोकनि आब यदि ई पूर्व पीठिका अइ, हमसब वर्तमान जी वर्तमान मिथिला जे उद्योग धंधा के हमसब पलायन के चर्च करै छी, तै चर्च पर यानी ओहि चर्च पर हमर वक्ता लोकनि एता, अपन अपन तथ्य सब रखता। जे पूर्व पीठिका छल ओ हम रखलहुँ। जे रोजगारक स्थिति जँ नीक रहितै तऽ हमर अहाँके नायक मोरंग कमाइ लए नहि जैतथि, कलकत्ता नहि जैतथि, ई हमर अहाँके गीत कहैए। कहबाक आशय मिथिलाक लोक पलायित होइत रहला अछि, रोजगारक लेल पुरान समस्या अछि, एखन धरि हमसब नहि ओकर समाधान कऽ सकलहुँ। गुजरातके लोक वणिक लए जाइ छथि, धन कमा कऽ अपन सोमनाथ मन्दिरके समृद्ध करै छथि। हमर अहाँके मिथिलामे पर डे 5000 फुटफॉल वाला एकोटा मंदिर नहीं अछि। कि हमसब ओहि दिशामे जेबै? आजुक जे सत्र चर्चा हुए तऽ 5000 रोज फुटफॉल जाहि मंदिरमे होइ, कि हमसब ओहि दिशामे एकटा टेम्पल इकोनॉमीके हिस्सा बढ़ब? ओहि दिशामे हमरा लोकनि सेहो आगू बढ़ी। हम आग्रह करऽ चाहब जे आब अतिथि लोकनिक हमरा लोकनि स्वागत करी। सबसँ पहिने नीतीश मिश्र जी के, बाबू नीतीश मिश्र जी के स्वागत करबाक लेल हम डी एन झा जी के आग्रह करबनि जे अपने आबि जइयौ। सामान सब जे अतिथिक स्वागत लए सामान अइ से लऽ कऽ, आ विजय बाबू हमरा लोकनिक अध्यक्ष अपने सेहो आबि जइयौ, अतिथि महोदय के सम्मान करियनि। नीतीश बाबू की नाम अछि? I N Mishra ji से सेहो आग्रह जे अपने आबि जाइए। I N Mishra ji अपने आयल जाय। I N Mishra ji से आग्रह जे अपने मंच पर अबिए। हमरा लोकनिक आजुक जे सत्र अइ तकर अध्यक्षता करबाक लेल बाबू विजय चंद्र झा जी के आमंत्रित कऽ रहल छियनि, अपने ई सत्र के अध्यक्षता करिए। स्वागत स्वागत के बाद अपने एबै, अपनेक सम्मान हमरा लोकनि करब, हमर कार्यकर्ता लोकनि करता। I N Jha ji, I N Mishra ji, जी जी। हमरा लोकनि व्यवस्था केने रही जे प्रत्येक सत्रमे जे अतिथि लोकनि छथि हुनका सम्मान करबनि, मुदा हमर विनम्र अध्यक्ष कहि रहल छथि जे हमर सम्मानके आवश्यकता नहि। भैरव लाल दास जी के सम्मान करबाक लेल भास्कर ज्योति जी से आग्रह, डॉक्टर भास्कर ज्योति आग्रह जे भैरव बाबू के अपने सम्मान करियनि। मणिकांत झा जी आ विकास जी अपने चटपट जचेलाबी मंच पर, तो अविनाश बाबू के सम्मान करबाक अछि। विकास जी, विकास विकास झा, श्याम बिहार। अगिला नाम रविंद्र ठाकुर, रविंद्र ठाकुर जी चलि आबी, मास्टर कौशल जी चलि आबी। हाँ, पहिने पहिने हुनका सम्मान कयल जाय। अगिला कार्यकर्ता के हम नोटिफाई कर रहल छियनि। मास्टर कौशल जी के छथि? अमरनाथ झा जी फरीदाबाद, अपने छियै तऽ अपने आबि जाइए, मंच पर आबि जाइए। मास्टर कौशल जी और अमरनाथ झा जी फरीदाबाद से अपने मंच लग पहुंच जाए। सम्मानित करियन राजकिशोर झा जी के। राजकिशोर जी के सेहो आग्रह जे स्किप कऽ देल जाय, एहन विनम्र अतिथि लोकनि आबि जाथि। नहीं नहीं नहीं, यानी आवश्यक छै। यानी पाहुन आबि कऽ कह नहीं नहीं भोजन के बात नहीं तो अच्छा बढ़िया सएह बात। सम्मान कयल मास्टर कौशल आ अमरनाथ मिश्रा जी। राजकिशोर जी नहीं चाहि रहल छथि, मुदा तैयो हमरा लोकनि सम्मान करबनि। राजकिशोर जी बहुत कम वय में, बहुत कम वयसँ बहुत कम समय में गुजरात में मैथिल समाजक लेल जे काज केला ताहि लए देशे भरि नहि विदेशमे सेहो राजकिशोर बाबूके चर्च भऽ रहल छनि। मैथिल समाजके एकजुट करबामे ओकरा लए जे छै से एकटा नीक ठाम ठिया, दिल्लीके भाषामे कही तऽ एकटा ठिया तैयार करऽमे, एकटा थान, जब मिथिलाक यानी शब्द यूज करी तऽ एकटा थान नीक बनेलखिन हेँ राजकिशोर बाबू गुजरातमे, जतऽ बड़ा आब एहन भव्य तऽ नहि भऽ सकतै, मुदा भव्य हेतै हमरा लोकनि आश रखै छी। संजय झा आ नीरज झा जी के आग्रह जे अपने लोकनि सेहो चलि आबी। रितेश बाबू के जे हमर आजुक सत्रक संचालक हेता हुनका हमरा लोकनि आमंत्रित करबनि स्वागत करबाक लेल। संजय नहि छथि, नीरज बाबू छथि। नीरज बाबू, नीरज बाबू आबि जाइए, रितेश बाबू के स्वागत करियनि। संजय जी, संजय झा जी, नीरज झा जी दुनू गोटे आबि जाउ, रितेश बाबू के स्वागत करियनि। रितेश पाठक जी, संजय झा नहि छै, विकास झा के संजय झा छै। आबि गेला, आबि गेला, आबि गेला नीरज बाबू, नीरज बाबू आउ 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 आउ, स्वागतम। चूँकि ई सम्मान करबाक सुदीर्घ अनुभव रहल अछि, यानी लम्बा समय भऽ गेल, उद्घोषणामे ई 40म बर्ख हमर जा रहल अछि, 40मो पार भऽ गेल, तऽ ओहिमे ई अफरा तफरी सबमे भेटै छै। हिनकर मोमेंटो हुनका नामसँ दऽ देलियनि, यौ एखन यानी धीरेसँ कहलियनि जे हे बाजू नहि, यानी अहाँवला नाम बादमे पहुँचा देब, एखन एखन ई लऽ लिअ। तऽ तहिना कार्यकर्ता लोकनि कनि विलम्ब करै छथिन और हमरा सभक सरंजाम सम्बन्धी त्रुटि मानि कऽ सहज मुस्की के संग, सहज हास्य के संग। अविनाश जी भऽ गेला, मणिकांत झा जी कऽ देलखिन। सब कार्यकर्ता आ सब अतिथि लोकनिक हमरा लोकनि सम्मान कऽ लेल। अविनाश जी, अविनाश जी बाँचल छथि, अविनाश जी के कार्यकर्ता एलखिन नहि एलखिन? विकास झा, रविन्द्र ठाकुर, विकास जी आ रविन्द्र ठाकुर, ई हमर त्रुटि, एहि लए एकटा जोरदार जोरदार थपड़ी, हमर त्रुटि लए एकटा थपड़ी हेबाक चाही। अविनाश बाबू के हमरा लोकनि सम्मानित कऽ रहल छी, आह्लाद भऽ रहल अइ। आ पछिला जे सत्र रहल है से बहुत नीक रहल है, जे सब नहि एलहुँ से लाइव हमरा सबके प्रोग्राम चलि रहल छै तऽ देखब। मिथिलामे जल प्रबंधन पर बड़ा सार्थक गपशप भेलैए। तहिना ई सत्र मिथिलामे पर्यटन आ उद्योग एहि दुनू पर, जेकि हमरा एहि कक्षमे, एहि सभागारमे, प्रेक्षागृहमे पर्यटन मंत्री सेहो छथि नीतीश बाबू, तऽ हमसब चाहब जे ओहिना सार्थक याद रखैवला सत्र आजुक हुए। हमरा लोकनि जोगा कऽ आजुक दिनके राखी जे हँ एतऽ जे ई बिया रोपेलै, जे गाछ पनगलै, से गाछ मिथिलामे शहर जमीन पर एकटा परिवर्तन अनलकै। आग्रह करबनि हम अध्यक्ष महोदयसँ जे मिथिलामे उद्योग आ पर्यटन के संभावना पर विषय प्रवेश कराबथि। आ ताहिके बाद रितेश पाठक जी एहि समूचा सत्रक संचालन करता। बिहार सरकारक मंत्री छथि लेकिन उम्रमे बड़ छोट छथि, बच्चासँ देखने छियनि, तऽ प्रिय मंत्री कहबनि हम जे, आ प्रिय मंत्री एहि दुआरे जे सिंगिल बिहारके ई एखुनका जमानामे मंत्री छथि, चाहे देर या सबेर टेलीफोनके जवाब दै छथिन, ताहि दुआरे। आदरणीय नीतीश जी, भैरव लाल दास जी, राजकिशोर दास जी, अविनाश झा जी जे सिक्किमसँ अयलाह है, और रितेश जी, और हमरा सभक चाणक्य जे छथि राजकिशोर जी, हुनका हम ई मिथिलाके चाणक्य छियथि, एहि दुआरे जे जे काज ई कऽ गेला से हमरा सब बुते नहि भेल। ई काज ई 4-5 साल 2 साल के अंदरमे ई कऽ के देखा देलनि, ताहि दुआरे प्रिय राजकिशोर जी। पर्यटन और उद्योग, पहिले सत्रमे कहलहुँ अखिल भारतीय मिथिला संघ मिथिलांचलक सर्वांगीण विकास लए कृत संकल्पित अछि। आइ जे काज भऽ रहल है, जहन एल के झा रिजर्व बैंक के गवर्नर रहथि, हुनके अध्यक्षतामे industrial development of north Bihar कऽ कऽ एकटा कमिटी बनेने रहियै, जाहिमे जते एक्सपर्ट सब रहथि, इंजीनियर वगैरह सब ओहिमे रहथि, सब रहथि। ओ सरकारके देलियै, सरकारके नहि मोन भवलै, किछु भेलै किछु नहि भेलै। नीतीश जीके हम ई कहब जे हिनका एहि दुआरे बेसी बधाई दै छियनि, एहि दुआरे प्रिय कहलियनि हेँ जे ग्लोबल मैथिल हमसब मिल कऽ विद्यापति डीह पर शायद 2022 में 2020 में हमसब एकटा सम्पूर्ण देशके ऑर्गेनाइजेशनके बजेने रहियै, और ओतुका स्थानीय विधायक, स्थानीय एमपी मधुबनी दरभंगा, तत्कालीन पर्यटन मंत्री सबके बजेने रहियनि। आओर मणिकांत जी हमर बैसल छथि, हिनके कृपासँ हिनके मेहनतसँ हमसब एकटा नक्शा बनेने, DPR कहै छै की कहै छै तऽ बुझितो नहि छियै, से हमसब बनेने रही। सब श्रीमानके देलियनि ओहिठाम बजा कऽ, ओ सबके हुनकर सभक जे उक्ति कहब जे ओ सब की बजला तऽ कने मोनो पितायत अहूँ सबके, हमर तऽ पितायले अछि। लेकिन सिंगिल नीतीश जी छथि एहन जे हिनका चलैतमे हम ओ DPR देलियनि आओर कहलियनि जे हमर एकहिटा अछि कामना जे अहाँ बाबा विद्यापति बिस्फीके डीहके उद्धार करू। अहाँ कहलनि जखन तऽ हमरा हाथमे किछु नहि अछि, विधायके रहथि। हम हिनका बहुत बधाई दै छियनि, अहाँ सब जोरसँ ताली बजबऽ कहै छी जे जखने ई मंत्री भेला 2 दिन के बाद कि 4 दिन के बाद, एते ध्यान नहि अछि, टेलीफोन केला जे चाचाजी शायद ई जस हमरे लिखल अछि। हमरे कथी के? आ तऽ ओ जे DPR देने रहै विद्यापति बिस्फी डी के, से हमरा ओ ऑफिसमे कतहु नहि भेट रहल छै, से इमीडिएट हमरा DPR पठाउ। तुरते राजकिशोर अथीके युग छै, तुरते आयल, तुरते हिनका हम पठा देलियनि। तुरंत 2 दिन के बाद टेलीफोन करै छथि जे कने आर्किटेक्टसँ बात करबाउ। आर्किटेक्टसँ बात करबा देलियनि। 3-4 दिन के बाद चीफ इंजीनियर के टेलीफोन आयल जे आर्किटेक्ट से बात करवाइए। आर्किटेक्ट से बात करलखिन। हमरा पुछलनि जे अगर एहिमे कने रद्दो बदल करिए। हमले हम तऽ तोरा सैम्पल बना कऽ देलहुँ हेँ, बिहार सरकार अपना मोनसँ काज करतै, हमरा मोनसँ थोड़े काज करतै। लेकिन खुशीके साथ कहि रहल छी जे हमसब जे बनेने रही ताहिसँ बृहत बढ़िआँ नक्शा बना कऽ 20 करोड़ किछु लाख टका ई सैंक्शन केलनि हेँ। काज एखन शुरू नहि भेलै, काज एखन शुरू नहि भेलै। कहला है जे ओ अथीमे की कहै छै ओकरा, टेंडरमे छै, टेंडर भऽ गेलै, चलू जोरसँ थपड़ी। तऽ बाबा विद्यापतिके एकटा ई पर्यटनके ओहिठाम जाहि हिसाबसँ बना रहल छथि, अपने सबके ज्ञात है जे ओकर चारू कातमे पर्यटने छै, चाहे गौतम कुंड होय, चाहे रीवा होय, चाहे जते होय, अहिल्या स्थान होय, सबटा ओही आसपासमे छै। केओ जाइ छै तऽ रहऽके इंतजाम नहि छलैए, ओहिमे सबटा भव्य। हम मणिकांत जीके धन्यवाद दै छियनि जे बहुत बढ़िआँ नक्शा बनेला आ ओ नक्शा वहाँ पर काज भऽ रहल है। आब टेंडर भऽ गेलै, काज शुरू हैत। आब आब बाबा विद्यापति स्मारकके तैयारी हेबे करत। अखिल भारतीय मिथिला संघ और संघ विद्यापति बाबा के कन्हा पर जूता पहिर कऽ हमसब नहि चढ़ै छियनि, विद्यापति बाबा के प्रणाम करै छियनि, हुनकर जे काज छनि तकरा हमसब करऽ चाहै छियै। और काल्हि तऽ हम अनाउंस करबे करबै, आइयो कऽ दै छी जे जखने ई काज शुरू हेतै, बाबा के जमीन 18 कट्ठा और छनि, ओहि पर भव्य मंदिर बनेबाक हमरा सबके प्रयास अछि। और अखिल भारतीय मिथिला संघ 1 लाख टका ओकरा टोकन मनी में दऽ रहल छै, हमसब शुरू करब। और सब ऑर्गेनाइजेशनसँ हम अपील केलियनि हँ, 1 बेर नहि 3-3 बेर शुभकामना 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 भरि जाइए 400 आदमीके। ई एकोटा ऑर्गेनाइजेशन वाला नहि लिखलक जाहिमे हमरो योगदान रहतै। हम आइ एहि मंचसँ पुनः हुनका सबसँ आग्रह करै छियनि जे अहूँ सब 5% 10% बचा कऽ ओहि मन्दिरके भव्य निर्माण करबाउ। बाबा स्मारक तऽ सरकार बना रहल छै, ओकरा हम अहाँ बनायब, जे दुनू काज भऽ जेतै तऽ ओहिठाम बेसी पर्यटक जेतै, बेसी काज हेतै। रहलै इंडस्ट्री और हाँ ओतबे नहि, कालिदास डीह पर सेहो ई देलखिन हँ 40 लाख टका। विद्यापति नगर ओकरा बहुत भव्यतम बनाबऽ जा रहल छथि। कते ठाम देलखिन हँ सबटा तऽ हमरा रिकॉर्ड अछि नहि, ओ अपने कहता। हाँ, उगना महादेव जे विद्यापति बाबा के आराध्य रहथिन केना छियै, उगना महा ओहू मंदिर पर कऽ रहल छथि। तऽ हमरा आशा अछि जे हिनका रेजिममे, हिनका काल समयमे मिथिलाके पर्यटन बढ़तै। और हिनका हम विश्वास दियाबऽ चाही तऽ मंडन भारती छै, मंडन भारती डी सेहो उदास छै। मिथिला संग हमसब 17 में ताल कटोरामे नेने रहियै, मुख्यमंत्री कहने रहथि जे भेलै। अहाँ सबके केओ कहला जे अहाँ कोठरीमे फंक्शन करै छी, आइ कोठरीमे जब फंक्शन नहि करितहुँ तऽ महासेतु नहि होइते, रेलवे पर पुल नहि होइते, आइ बड़ी रेल लाइन नहि होइते, आइ मिल नहि बनते, आइ किछु नहि होइते, आइ कोठरीएमे पास होइ छै। जेना अहाँ सबके मोन हैत जे 17 में स्वर्ण जयन्तीमे हम एरोडॉम मंगलियै, हम एम्स मंगलियै, हम बाबा विद्यापति डीह मंगलियै, ई पुनौरा धाम मंगलियै। पुनौरा धामके अपने सबके कहि देबऽ चाहै छी जे 17 मे हमसब भेलै, 18 मे जाकऽ हमरा सब दू सरकार, तत्कालीन सरकार पूरा कैबिनेट गेल रहै प्रभात झा जी के कृपासँ। प्रभात जी के जे जानकी के क्षिति पर पहुँचेलनि हेँ सम्पूर्ण विश्व पटल पर, हुनका बहुत बहुत नहि छथि, जतऽ कतहु हथि भगवान हुनका अपना शरणमे जगह दिहथिन। आइ ओहिठाम 2टा धर्मशाला बनिकऽ तैयार अछि, ओ बनेलक है एनडीए सरकार, ओहो एनडीए सरकार, आ ई जते भऽ रहल है से एनडीए सरकार ई कऽ रहल है। तऽ हम हिनका सबके धन्यवाद दै छियनि। रहलै इंडस्ट्रीके बात, हम मंत्री जी से आग्रह करबनि जे ई अहाँ छी, काल्हि तऽ आग्रह करबे करबनि, आइयो आग्रह करै छियनि, काल्हि दोहराबऽ पड़त जे याद रहतनि जे बिना इंडस्ट्रीसँ मिथिलाके कल्याण नहि छै। जाबे तक अहाँके ओतऽ औद्योगिकरण नहि हेतै ताबे तक पलायन नहि रुकतै। हालाँकि ई हमसब ओ जमाना देखने छियै जे आइ काल्हि बच्चा जे एलैए जे कहै छै जे सौन जन्मल गीदड़ भादव एलै बाढ़ि, कहलकै एहन बाढ़ि देखबे नहि केलियै। तऽ काल्हि केओ पुछैत है जे की केलियै अहाँ सब, तऽ हमसब इएह सब केलियै। सरकार हमर नाम नहि लिखतै ओहिपर हमर नाम नहि लिखतै। एकटा जमाना रहै ललित बाबूके, भोगेन झा, हरिनाथ मिश्र, भगवत झा झा सबके, जे अहाँ क्वेश्चन करू हम क्रियान्वित करबै। ललित बाबू भोग कांग्रेस के, भोगेन जी कम्युनिस्ट के, आ तहन दुनू गोटा एकांतिक रहत बंद कमरामे जे अहाँ ई करू हम ओ काज करबै। तऽ हमरा सबके तो सामर्थ्य भगवान देलनि नहि, ने एम.एल.ए. भेलहुँ, ने एम.पी. भेलहुँ, ने कहियो इच्छा भेल हमरा, लेकिन हम मंत्री छथि हमर, हम हिनकासँ आग्रह करबनि जे इंडस्ट्रियल डेवलपमेंट पर सेहो जोर दियौ। हालाँकि जोर दऽ रहल छथिन एखन ओतऽ लोहटमे जे शुगर मिल छल बंद, ओतौ अथीके एथनॉल वगैरहके सरकार सीमेंट फैक्ट्री ई अपना भरि कऽ रहल छथि, लेकिन हमसब तऽ याद हिनका एकैटा मिथिलेटा तऽ नहि छनि, पूरा बिहार छनि, लेकिन हम मिथिला आग्रह करबनि जे मिथिला आँखि हिनका फाड़ि कऽ देख रहल है जे हमर नीतीश औता, हमरा उद्धार करता, हमरा काज हेतै। तऽ हम हुनकासँ आग्रह करबनि जे चीनी मिल, सूत मिल, जूट मिल, पेपर मिल, ओतऽ अपार सम्भावना छै। ओतऽ जे आज़ादीमे छलै सेहो खतम भऽ गेल छै, तकरा रिवाइव कऽ रहल छथि, एहि लए हिनका बहुत बहुत धन्यवाद। हम बेसी समय नहि लेब, काल्हि एखन जँ समय बचत तऽ फेर किछु कहबनि। एखन बहुत वक्ता सब छथि आ हमरा मुख्य मंत्री जीके सुनबाक एक्सपर्ट भैरव लाल दास जी छथि जे अपना अथीमे केना छियै सब्जेक्टमे एक्सपर्ट छथि। अविनाश जी सिकम यूनिवर्सिटीमे छथि, ओ अयला है। हमर चाणक्य छथि जे हर चीजमे हिनकर एक्सपर्टाइजेशन छनि। हमर सम्पादक नीतीश जी छथि, हिनको पाठि लगा रहल छियनि, इहो सीखता पर सीख रहल छथि, हिनकासँ हम सीखै छी आ हिनका ई हमरोसँ ई सीखत किछो। तऽ ताहि दुआरे बहुत बढ़िआँ पैनल अछि। हम अहाँ सबके बेसी समय नहि लेब। जय मिथिला, जय मैथिली। बहुत बहुत धन्यवाद अध्यक्ष जी विषय प्रस्तुत करबाक लेल। आजुक ई परिचर्चा हमसब आगू बढ़ायब। दूटा वक्तव्य जे एहिठाम देल गेल ओहिके परिदृश्यमे हम किछु चित्र प्रस्तुत करऽ चाहब। मनोज पाठक जी पहिले कहलनि, मोरंगके उदाहरण देलनि, अध्यक्ष जी सेहो किछु चर्चा कयलनि पलायनके। प्रायः हमरा सबमे से जते लोक एहिठाम बैसल छी सब परिवारमे से या हमर बृहत्तर परिवारमे से ननिहाल ददिहाल कतहुसँ केओ ने केओ सॉफ्टवेयर इंडस्ट्रीमे हेता। बेंगलोर एहन जगह पर सॉफ्टवेयरके जे हब बनल छै काज करै लए, हर सब गामसँ किछु ने किछु युवा मिथिलासँ छथि। ओहि बेंगलुरु शहरमे 2-3 साल पहिले एकटा विज्ञापन बहुत चर्चित भेलै, बिहार पर्यटनके विज्ञापन बेंगलुरु शहरके बस पर। ओहिठाम पर जाहिठाम पर काज करै लए लोक गामसँ जा रहल छै, ओकरा पर्यटन जखन देखै छै बिहार पर्यटनके प्रचार तऽ अपन गाम याद अबै छै। आओर ओहि समयमे ओहिसँ पहिलेसँ लगातार बिहारमे सॉफ्टवेयर पार्क आओर बियाडाके जे प्रोजेक्ट सब छलै से लगभग स्थापित भऽ चुकल छलै, तैयार भऽ चुकल, ओहिपर काज आगू बढ़ि गेल छलै। ई दू बिन्दु हम एहिठाम पर उल्लेख किया केलहुँ, किएक आइ संजोग छै जे ई दुनू विभाग एक व्यक्तिके पास छै। आ संजोग एहनो छै जे हमरा सबके जे अध्यक्ष जी कहला जे चाणक्यके रूपमे राजकिशोर जी छथि, ई स्वयं ओहि उद्योगसँ जुड़ल छथि, लेकिन संस्कृति माटि पानिसँ एतेक सम्बद्ध छथि जकर उल्लेख मनोज पाठक जी पहिले केलाह। शाश्वत मिथिलाके जे अभियान सब अहमदाबादमे छै, ओहिठाम पर जे सांस्कृतिक प्रयास ई शुरू केला, ओहिठामसँ मिथिला तक कनेक्ट केना छै। राजकिशोर जी जे लीडिंग कंपनी छै सॉफ्टवेयर क्षेत्रमे TCS, ताहिमे ग्लोबल हेड छथि, talent development, global delivery and governance. Training दै छथि, ट्रेनिंग दियाबै छथि, इंडस्ट्रीके बहुत नीकसँ बुझै छथि, अपन माटि पानिके आवश्यकताके बुझै छथि। तऽ बेसी समय नहि लेत, हम राजकिशोर जीसँ निवेदन करबनि कि ओ मंच पर आबथि आ उद्योग आ पर्यटनक अभिसरण केना भऽ सकै छै आ ओहिमे IT सेक्टरके पार्टिकुलर भूमिका की भऽ सकै छै, ओहिमे हमसब की अपेक्षा कऽ सकै छी सरकारसँ, समाजसँ, एहिपर अपन विचार राखैत राजकिशोर झा जी। बहुत बहुत धन्यवाद। एक्सपेक्टेशन बहुत रेज भऽ चुकल अछि। ओ हमर काबिलियत नहि अछि कि हम एहि हिसाबसँ डिलीवर कऽ सकब। सामान्य अध्यक्ष महोदय श्री विजय चंद्र झा जी, जे अपन जतेक गोटे तऽ छी एहिके बाहरो प्रेरक रहल छथि। बिहारक जे 20 साल तक जे अपने सब परिदृश्य देखबै तऽ नीतीश आ नीतीशेके परिदृश्य अपने सब देखैत एलियनि हेँ। एक नीतीश कुमार जी जे पूरा ट्रेंड सेटर भेला और मिथिलामे नीतीश मिश्रा जी एक नव ट्रेंडके स्थापना कऽ रहल छै, जाहिपर विजय बाबू बहुत बारीकीसँ जे छै से रखला है। ओ अविनाश जी, भैरव लालदास जी, हुनकोसँ हमरा परिचय अब नव नहि अइ, हमसब जुड़ल छी। रितेश जी और समस्त विद्वतजन विभूतिगण जे ई सभागारमे उपस्थित छी, हमरा ख्याल तऽ नीचा ऊपरमे कोनो बहुत बिल्कुल भेद नहि छै। ई कलेक्टिव एकटा सभा छै जाहिमे अपन माटि पानिसँ जुड़ल बात पर चिंतन करब, मनन करब और ओतऽ केना सुधार भऽ सकै छै, हमरा ख्याल तऽ इएह एकर मुख्य उद्देश्य छै। एहिसँ पहिले पाठक जी किछु बात 2-3 टा बिंदु पर चर्चा केला, विजय बाबू चर्चा केला, रितेश जी केला। हम बिंदु प्रवेशसँ पहिले सिर्फ 2-3 टा बात कहब। पलायन के बाद जहन होइ छै तऽ हमरा कहीं ने कहीं शब्द पर जे छै से ई रहैए जे हमसब पलायन नहि केलहुँ हेँ, हमसब विस्थापित भेलहुँ हेँ। पलायनके मतलब होइ छै कि अहाँ भाषासँ, संस्कृतिसँ, खानसँ, पानसँ, परिवेशसँ जहन एकरा छोड़ै छियै तखन ओ पलायन होइ छै। जीवन यापनके लेल, शिक्षाके लेल वा आओर कोनो कारणके लेल अगर अहाँ अपना देशमे कतहु जाइ छी, ई तऽ सिर्फ एकटा बाउंड्रीए छै ने। अहाँ कहबै मिथिला बिहार, ओकरो बाउंड्री कतहु नहि छै। आ बिहार यूपी देखबै तऽ ओकर कोनो बाउंड्री एज सच नहि, मतलब ओना कागज पर छै। तऽ ई बाउंड्री सिर्फ क्रॉस कऽ रहल छी, एकरा पलायन बिल्कुल नहि बुझल जाय। जे परिस्थिति भेल हेतै 20 साल 25 साल 30 साल पहिले, शायद भुक्तभोगी एतऽ सब गोटे छी और आइ जाहि शहरमे एलहुँ हेँ ओहि शहरमे अपन धियापुताके सङ्गे बड़ा आनन्दित छी। तऽ हमरा ख्यालसँ ई अवसरके जे छै से धन्यवाद दी। एखनो बिहारमे समुचित व्यवस्था होइ ताहिके लेल चिंतन हुए, ताहिके लेल प्रयास हुए, लेकिन जँ लोक कहीं बाहर जाइ छथि तऽ हम व्यक्तिगत रूपसँ हमरा बहुत चिंताके विषय नहि अइ, हम बुझै छी। लेकिन रोजगारके अवसर जे 10,000 रुपये 5,000 रुपये कमाएके लेल अगर लोक बाहर जाइ छथि तऽ ओहिपर निश्चित रूपसँ सरकारी व्यवस्था, सरकारके चिंतन करबाक चाही, चिंता करबाक चाही, व्यवस्था करबाक चाही। सामाजिक स्तर पर सेहो ई होइ। हमर बैकग्राउंड अछि टैलेंट डेवलपमेंटके, ट्रेनिंगसँ हम जुड़ल छी, तऽ हम चाहब जे एकरा जे छै से वन साइडेड ई कम्युनिकेशन नहि रहै। और विषय हमरा भेटलै जे पर्यटन और उद्योगमे IT के योगदान की छै या की भऽ सकै छै ताहिके ऊपरमे। भारतमे कनि टूल्स और प्रोडक्ट पर बात करै छी। कतेक लोक टूथब्रशसँ से अपन दाँतके मजै छथि, किछु आइडिया अछि अहाँ सबके? I am just trying to compare between toothbrush and mobile. एहि दूटाके कम्पेरिजन अहाँके सामने हम किछु फन फैक्ट्सके रूपमे दऽ रहल छी। 40 करोड़ लोक पूरा देशमे से टूथब्रशसँ दाँत धोइ छथि, ततहि 80 करोड़ लोक मोबाइलके यूजर छै। ई देशमे IT के अवेयरनेस छै, IT के एडॉप्शन छै, यूजर बेस छै। मोबाइल फोन बनाम शौचालय अगर देखबै तऽ भारतमे शौचालय छै 60 करोड़ और फोनके संख्या लगभग 1.1 करोड़ छै। 110 करोड़, 140 करोड़क जनसंख्याके देशमे से हैंडसेट के जे डेटा छै ओ 110 करोड़ हैंडसेट छै। इंटरनेट यूजर अगर देखबै, जनरली मानल जाइ छै सामान्यतः जे शहरमे विशेष लोक इंटरनेटके यूज करै छथि, लेकिन डेटा कहै छै कि 70% यूजर रूरल एरियामे छै। ई बतबैत अछि जे हमसब केना तैयार छी। अहाँ लेबरके देखबै, लिटरेसीके रूपमे सेहो अगर अहाँ देखबै तऽ लिटरेसी देशके कम हेतै, ओहिसँ बेसी मोबाइल लिटरेट हेतै। जे ओ मोबाइल पर फोन केनाइ जनै छै, फोटो खींच कऽ व्हाट्सएप पर जे छै से अगर केओ कारपेंटर छै, केओ इलेक्ट्रीशियन छै, तऽ फोटो खींच कऽ दऽ दै छै कि हैया ई जे छै से काजक अहाँके प्रोग्रेस अइ, आओर ओहिमे जँ किछु सुधार छै तऽ ओहिपर ओ इनपुट लै छै, रिव्यू लै छै। निश्चित रूपसँ हमसब पाछाँ नहि छी। अगर अहाँ गाँवमे जायब, जकरा अहाँ जे छै से कोनो अलग नामसँ सम्बोधन करै छलियै एक समयमे गाँव घरमे, ओकर धियापुताके देखबै सबके पास जे छै से आइके टाइममे डिजिटल मोबाइल हैंडसेट सबके पास अहाँके देखा जायत। ओ पूरा जनमानसमे मस्ती छै। हम ओकरा बड़ा पॉजिटिव लै छी। पाठक जी कहला जे लोक कहै छै जे बहुत पहिले हम बहुत समृद्ध रही, लेकिन सत्य ई छै जे मिथिला एहिसँ पहिले जे आजुक जे परिवेश एहिसँ पहिले एतेक समृद्ध मिथिला कहियो नहि छल हेतै। किछु गोटे, किछु परसेंटेज राजा महाराजा छथिन, केओ किछु गाँवमे देखबै पढ़ल लिखल छथिन, हुनका नौकरी छलनि हेँ, लेकिन परसेंटेज बहुत कम छलैए। आइ हर आदमी अपना जे छै से मस्तीमे छै। सबके पास मोटरसाइकिल देखबै, गाड़ी देखबै, घर देखबै। आओर ओ एकटा शिवनाथ झाजी वाला जे कहलथिन, भऽ सकै छै कोनो समयमे शिवनाथ झाजी ओ बात लिखने हेथिन, आइ शायद खाओ पीबैके दिक्कत मिथिलामे कमसँ कम नहि छै। तऽ हमरा सबके सबसँ पहिल छै जे हम बहुत पिछड़ल छी, ई तऽ सत्य छै, डेटासँ पिछड़ल छी जहन कम्पेयर करबै, लेकिन हमहूँ सब बहुत प्रोग्रेस केलहुँ हेँ। ओ पॉजिटिव थिंकिंगके सेहो लऽ कऽ चलबाक छै। आओर एहिमे हमरा लेल की आगाँ अछि ओ बेसी इम्पोर्टेंट छै, हम एकरा केना लिवरेज कऽ सकै छी। गवर्नमेंटके बहुत सारा स्कीम छै, कते लोकके पता अछि, आओर अहाँ आखिर ओहिमे की योगदान दऽ रहल छी। सामाजिक योगदानके हम बात कऽ रहल छी। बहुत सारा गवर्नमेंट स्कीम लऽ कऽ अबै छै, लॉन्च करै छै, आ एहि लऽ कऽ जे छै से कहीं ने कहीं डाइ भऽ जाइ छै, किया तऽ ओकरा प्रोपगेट करऽवला नहि छै, लिवरेज करऽवला लोक नहि छै। अहाँ ओकरा जे छै से जे गाँवमे बहुत शिक्षित नहि छै ओकरा तक अहाँके बात नहि पहुँच पबै छै, अहाँ समझा नहि पबै छियै। एखने लोन, गवर्नमेंटके लोन स्कीम देखियौ, आओर एहि ढङ्गसँ बहुत सारा you can keep on going. स्टार्टअपके छै, बहुत सारा ओहिमे सुविधा छै। नीतीश जी बनला है, 2-4टा न्यूज जे छै से जे देखऽमे अबैए, उद्योग मंत्री सेहो छथि। आ इहो कहब जे रितेश जी कहला है, बिहारमे बहुत दिनसँ हम देखै छियै कि उद्योग आ पर्यटन ई दुनू सङ्गे सङ्गे चलि रहल छै, प्लस IT सेहो। ओ जीवेश्वर मिश्रा जीके समयमे सएह चलनि हेँ। तऽ ई ओतऽ मिनिस्ट्रीके जे छै से गठन एहिना होइ छै। आ बात अबै छै IT के लेल। बिहारमे निश्चित रूपसँ बहुत पैघ इन्वेस्टमेंट नहि भेलैए, लेकिन एकटा न्यूज एखन पता चलल सम्राट चौधरी जीके छलनि हेँ कि 4000 करोड़के से IT related, direct IT नहि छै, चाहे हम अगर मोबाइलो फोन मैन्युफैक्चर कऽ रहल छी, एहि सबके सम्बन्धित छी, आईफोन सबके, तऽ ओ सब I T E S मे आबि जाइ छै। तकर जे छै से मैन्युफैक्चरिंग ओतऽ 4000 करोड़के जे छै से मतलब प्रोस्पेक्ट शायद बनलैए। 180 लाख करोड़के MOU sign भेलै से नीतीश मिश्रा जी द्वारा जे छै से किछु समाचार पत्र समाचार द्वारा प्राप्त भेलै। 2 दिन के जे छै से जे बिजनेस समिट छलैए। हमरा बुझा रहल कि अपना सबके पास अपॉर्चुनिटी अथाह छै। ओहि अपॉर्चुनिटीके केना हमसब इनकैश कऽ सकै छी, किया तऽ हमरा माटि पानिमे केओ दोसर आदमी जाकऽ ओतऽ बहुत दिन सस्टेन कऽ लेतै ओ सम्भव नहि छै। कि हमसब वापस जाइके लेल तैयार छी, ओहो अपना सबके सोचऽ पड़त। तऽ फन फैक्टसँ हम आगाँ बढ़ै छी। पर्यटनमे केना जे छै से कम्प्यूटरके इस्तेमाल कऽ कऽ या I T जे नॉलेज हम जे बतेलहुँ हेँ जे लोकके पास गजेट छनि, लोक ओहिके लेल तैयार छथि। डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर किछु हद तक छै, लेकिन ओकरा एक्सपेंशनके बहुत पैघ जरूरत छै। जेना वेबसाइट डेवलपमेंट एखनो मिथिलाके अन्दर या पूरा बिहारोमे, बिहारमे अगर जायब तऽ किछु किछु नालन्दाके छै, पटना साहिबके छै, राजगीरके छै, एहि ढङ्गसँ अहाँके 5-7-10 जगहके भेट जायत। लेकिन मिथिलामे एहन कोनो एकटा होलिस्टिक वेबसाइट अहाँके नहि अइ जे कम्प्लीट मिथिलाके जे छै से अहाँके डेमोग्राफी बता सकय जे कोन कोन जगह छै, ओकर ऐतिहासिक कारण की छै, ऐतिहासिक पृष्ठभूमि की छै, जाहिसँ लोक ओतऽ आकर्षित भऽ कऽ जाइत। एकटा जरूरत तकर छै। ओहिमे हमहूँ सब शाश्वत मिथिला हमर सबके जेना अहाँ सबके पता अइ एकटा भवन बनि रहल छै, आओर ओहिमे हमसब एकटा जे छै से प्रॉपर लैंग्वेज रिसर्च हुए या मिथिला सम्बन्धित एकटा लैब सेटअप कऽ रहल छी, ओहिके माध्यमसँ हमहूँ सब ओहिमे योगदान देबै। कोनो मोबाइल ऐप सेहो एखन आइके डेटमे सबटा चीज ऐपके थ्रू, अगर अहाँके कतहु जाओके तऽ एकटा ऑटोके लेल अहाँ ऐपके यूज करै छी, उबर हुए, ओला हुए, एहि ढङ्गके। एखनो जे छै पर्यटनमे ओ जे सशक्त ऐप हेबाक चाही तकर एखनो जे छै से अपना सबके मिथिला पर्सपेक्टिवमे हम कहि रहल छी, बिहारमे भऽ सकै छै हेतै। ओहिपर सेहो काज केनाइ बचल छै। लेकिन दोसर एकटा फायदा फेर पर्सपेक्टिव की छै जे डिजिटल भुगतान प्रणाली अगर देखबै तऽ गाँवमे अगर अहाँ जायब तऽ केओ अंडाके दोकान खोलने होत या केओ चायके दोकान या पानके दोकान हो तऽ सबठाम अहाँके से बार कोड भेट जायत अहाँके आइके दिनमे। एकर मतलब छै कि हम तैयार बैसल छी। लोकके केना आकर्षित, लोक अगर ओतऽ अबै छथि, हमर अहाँके योगदान अइ जे शिक्षित व्यक्ति एतऽ छी या नेटवर्क जिनकर स्ट्रॉन्ग छनि, हुनकर दायित्व बने कि ओतऽ केना हम लोकके लऽ चली आओर केना हुनका ओहिके प्रति आकर्षित कऽ सकी। ऑनलाइन प्रचारके समय छै एखन। सोशल मीडिया मार्केटिंग फेरसँ मिथिलामे बहुत एहन जगह छै जे हमहूँ अहाँसब शायद ओतेक अवेयर नहि छी। इन्फ्लुएंसर मार्केटिंग जे क्षेत्रके आकर्षक अनुभव के केना जे छै से हमसब प्रदर्शन कऽ सकी, केना ओकरा जे छै से ओहि जगह पर कलेक्टिव एफर्टके थ्रू ओकरा प्रमोट कऽ सकी, ऑनलाइन विज्ञापनके माध्यमसँ भऽ सकै छै। सूचना प्रसारमे डिजिटल ब्रोशरके बहुत बड़का योगदान छै। जेना आइ अगर जेना विजय बाबू बात केला बिस्फीके, अगर अपने सब गेल हैब वैष्णो देवी, अगर अहाँ वैष्णो देवी जाइ छी तऽ हमरा मानसिक रूपसँ जे छै से कहीं ने कहीं अहाँके एहन वातावरण इनपुट भेटत कि अहाँके भैरवनाथ अगर नहि जायब तऽ अहाँके जे छै से शायद यात्रा अपूर्ण रहत, याद अइ ने? तहिना जरूरी छै जे तीन जगहके ओ विद्यापतिके एकटा हम सिर्फ एग्जाम्पल लऽ रहल छी, एहन बहुत छै मिथिलामे। तऽ जँ अहाँ बिस्फी एलहुँ हेँ या अहाँ विद्यापति नगर गेलहुँ हेँ या भवानीपुर गेलहुँ हेँ तऽ अहाँ जन्म स्थानसँ लऽ कऽ जहाँ उगनाके दिव्य स्वरूपके दर्शन हुनका भेल छनि आ जे हुनकर अंतिम समयमे जे जगह छनि निर्वाण स्थल कहबै, ओ तीनूके केना कनेक्ट कऽ सकी, तखने अहाँ विद्यापतिके जे छै से तीनू रूपके अहाँ जे छै से दर्शन कऽ सकै छी। आओर ई मणिकांत जी सब, हमसब विजय बाबू सबसँ हमर सबके एकटा किछु जेना ग्लोबल मैथिल कहला है, ओ जे सर्किटके जे ई जे सर्किट बनाबैके छै, चाहे अहाँ अहिल्या स्थानसँ लिअ तऽ बिस्फी आउ, बिस्फीके बाद कपिलेश्वर स्थान जाउ, तखन फेर ई हम सिर्फ एक क्षेत्रके बात कऽ रहल छी, एहिमे एहन नहि छै कि सहरसा पूर्णियाके बात नहि, ई एग्जाम्पल सिर्फ कोट कऽ रहल छी, ई पूरा मिथिलाके लेल छै। भागलपुर, बाँका, पूर्णिया, सहरसा, अररिया, हरेक जगह भऽ सकै छै। तऽ ओहि क्षेत्रमे अयलाके बाद तऽ केना अहाँ जे छै से सर्किटसँ जोड़ि सकै छी पुनौरा धाम सहित सबटा, ओहिपर सेहो जे छै से ई हेबाक चाही जोर। एखनो हम अहाँ तैयार नहि छी पर्यटकके जे छै से ओतऽ आतिथ्यके लेल। मिथिलाके आतिथ्यके चर्चा ई सब पिछला सत्रमे योगेंद्र जी केने छलाह आ हुनकर बहुत नीक जे शब्दक जे इस्तेमाल केला, बहुत मतलब दिलके छुअऽवला शब्द छलै, योगेंद्र कुमारे नाम छलै ने जी, बहुत नीक बात ओ बजला। आइ अगर अहाँके बिस्फी जाके अहिल्या स्थान जाके अहाँ रुकऽ चाहै छी तऽ अहाँ कतऽ रुकबै? रुकऽके जगह नहि छै। अहूके लेल माहौल अगर बनतै तऽ केओ गोटे होटलमे इन्वेस्ट करथिन, केओ गोटे जे छै से ढाबाके इन्वेस्टमेंट करथिन, केओ गोटे गाड़ीके लेल जे छै से आगाँ एथिन, आ एहि ढङ्गसँ धीरे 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 समुचित माहौल बनतै। एखन हम अहाँ श्यामा मन्दिर अगर जाइ छी तऽ ओकरा समझाबऽवला के, जे ओकर ऐतिहासिक महत्व की छै, केओ समझाबऽवला नहि अइ। गेलहुँ, मैयाके दर्शन केलहुँ, प्रणाम केलहुँ, पंडीजी जे छै से माथापर अहाँके या अहाँसँ पूजा करा लेला, अहाँ दक्षिणा देली, अहाँ आबि गेलहुँ। बिना कोनो पर्यटन स्थलके जा धरि अहाँ ऐतिहासिक महत्व नहि बुझबै ता धरि अहाँ कहियो ओकरासँ जुड़ि नहि पेबै। अहाँ दोसरके की कहबै? आइ एहि हॉलमे जतेक गोटे बैसल छी जे विद्यापति जीके ऊपर हम कही जे अहाँ एक पेज लिख कऽ दिअ तऽ किनको हम अथी नहि, छोट नहि देखाबऽ चाहै छी, लेकिन सत्य ई छै कि ओहिमे बहुत गोटे जे छै से कतेक बेर थकमकायब, नहि अहाँ कहि दियौ ने, नहि अहीं, हे अहीं बाजि दियौ, हमरा छोड़ू, हे अहाँ बाजि दियौ, ई सत्य छै। तहन पर्यटनके जहन अहाँ अपन माटि पानिके नहि जनबै तऽ पर्यटनके केना अहाँ विकास कऽ सकै छी? तऽ बहुत सारा डिजिटल तरीका छै एखनका टाइममे जे एकटा वे बनि सकै छै पर्यटनके प्रोपगेट करऽमे। आओर किछु हम क्लासिफिकेशन सेहो कऽ रहल छी जे टूरिज्मके क्लासिफिकेशन, ओहिपर बहुत गोटे वक्ता, हम बात एहिपर नहि करब, समाधानके ऊपरमे दोसर लोकसब बात करता। जेना बिजनेस टूरिज्म छै, दरभंगा छै, मधुबनी छै, पूर्णिया छै, सहरसा छै, अगर पैघ पैघ जेना कॉन्फ्रेंस, ई तऽ इहो एक तरहसँ कॉन्फ्रेंस भेलै, ओहि जगहपर जे कोनो बिजनेस कॉन्फ्रेंस होइ, ओहन अगर व्यवस्था होइ तऽ नेचुरली छै कि लोक बाहरसँ जेता। ओहिके लेल फेर इको सिस्टम अहाँके डेवलप करऽ पड़त। भऽ रहल छै, आइ दरभंगामे एयरपोर्ट भेलै, ओ इको सिस्टमके पार्ट छै। एडुकेशन जे छै से केना ओतऽ बेहतर हेतै, ओहो ओकर पार्ट छै। इंजीनियरिंग कॉलेज बेसीसँ बेसी खोलै जाहिसँ टैलेंट अहाँ जे छै आसपासमे हायर कऽ सकी, ओ इको सिस्टमके पार्ट छै। मेडिकल व्यवस्था इको सिस्टमके पार्ट छै। लेकिन समाजके सेहो बड़का योगदान छै जे कोनो IT के बच्चीके अहाँ अगर हाफ पैंट पहिरने जेबै देखबै तऽ ओकरा अहाँ भरि दिन घुरैत अगर रहबै तऽ ई अहाँके जे छै से माइंडसेटके बात छै। ओहो इको सिस्टमसँ डेवलप होइ छै। आइ अहाँ बेंगलोरके बात करू या दिल्लीके बात करू तऽ केओ ककरो देखऽवला नहि छै, नो बडी हैज टाइम। लेकिन अपना माटि पानिपर एखन मानसिक रूपसँ जे छै से हमसब बहुत परिपक्व नहि भेलहुँ हेँ। ओकरा चाही 11 बजे रातिमे वॉक करऽ लए जेतै, कि ओ सिक्योरिटी, सोशल सिक्योरिटी, हम पुलिस सिक्योरिटीके बात नहि करै छी, कि हम अहाँ अपना बचियाके गाँवमे 10 बजे 9 बजे अहाँ निकलऽ देबै? एतेक सुरक्षाके बावजूदो नहि निकलऽ देबै। तऽ IT के उन्मुखता चाही, ओहूके लेल हमरा सबके जे छै से सोचऽ पड़त। जहाँ जाइ छी, जाहि गाँवसँ अहाँ छी, जाहि माटि पानिसँ छी, जहाँ कहीं हेतै, एहि सब पर चिन्तन आओर मनन जे छै से चालू करऽके छै। प्लेजर टूरिज्म छै, जे बहुत गोटे जे छै से सिर्फ कोनो ने कोनो जे छै से फिजिकल आओर स्पिरिचुअल वेलबीइंगके लेल ओतऽ जाय चाहै छै। अगर अहाँ मुंगेरके इतिहास देखबै तऽ योगमे मुंगेरके जे छै से बहुत बड़का योगदान रहल छै। एहन कहल जाइ छै कि शायद ओकर जननी छै योगके, लेकिन हम अहाँ सब जे छै से योग कहाँ पिक कऽ रहल छी? बाबा रामदेव जीसँ। बहुत बढ़िआँ बात छै, हुनका प्रति कोनो हमर नकारात्मक भाव नहि अइ, किएक तऽ मीडियामे एलथिन आ मीडियामे जे दिखै छै से बिकै छै, से हम सब गोटे बुझै छियै, तऽ हमरा लेल ओ सुलभ अछि। आओर मुंगेरके जे योग छै ओ ओकर बारेमे हमरा अहाँके बहुत कम जानकारी अछि। नेचर टूरिज्म, मिथिलामे जे बाढ़ि छै, जे पानि छै, निश्चित रूपसँ बहुत प्राकृतिक सौन्दर्य तऽ सेहो ओतऽ छै ने, सुन्दरता छै, ओकरो हमसब जे छै से कोन ढङ्गसँ लोकके जे छै बीचमे राखि सकै छी। सोशल टूरिज्म, हर आदमी, हम अहाँ सब सेहो ओहिमे योगदान दै छियै। अगर अहाँ गाँव एक बेर जाइ छी तऽ अहाँ ओकर इकोसिस्टममे, अहाँ ओकर इकोनॉमीमे अहाँ पार्टिसिपेट करै छियै। गाँवमे अगर जाकऽ अहाँ घर बनबै छियै तऽ किछु आदमीके बहुत दिन तक अहाँ रोजगार दै छियै। जँ अहाँ ओतऽ खाद्य पदार्थ किनै छियै, कपड़ा किनै छियै, दिल्लीसँ कीन कऽ लऽ जाइ छी, ई अगर ओतऽ अहाँ खरीदबै तऽ बिहारक या मिथिलाके इकोनॉमी ओहिसँ सुदृढ़ हेतै। कि हम ओहिके लेल तैयार छी? भऽ सकै छै 2 पाइ कनि किछु दिन महगा भेटै, लेकिन अपना अपनत्वके लेल तऽ ओ तऽ किछु ने किछु अहाँके करऽ पड़त। अहाँ अपना सङ्गे जे छै से जँ एक बेर जाइ छी तऽ धियापुताके लऽ कऽ 2 बेर अहाँ जाउ, ओहूसँ ओकरा चाहे अहाँ रेलके लिए, चाहे एयरके लिए, या बाकी जतेक छै गाड़ीके लिए, पेट्रोल डीजल पेट्रोलके अहाँ बात करू, खाद्य पदार्थके बात करू, हाट बाजारके बात करू, दोकानके बात करू, हर जगह अहाँके योगदान ओहिमे जाइ छै। आओर दोस्तके लऽ कऽ जाय, या एतऽ 5टा पंजाबके केओ अहाँके मित्र छथि या हरियाणाके लऽ कऽ अहाँ जेबै, ओ 500 होय, 5000 होय, 5 लाख होय, एहिना टूरिज्म प्रमोट कयल जाइ छै। मन्दिरके केओ गोटे विजय बाबू या केओ बात केला, मन्दिरके बहुत बड़का पोटेंशियल छै मिथिलामे। ओ वेद भूमि रहल छै, जहाँ वेदके जे छै से जननी जे मिथिला होय, ओहि जगह पर आइ कते गोटे जनै छियै बाहर जे मिथिला जे छै से वेद भूमि छै, वैदिक भूमि रहल छै, नहि जनै छियै। ओ हम अहाँ बनारस हिन्दू यूनिवर्सिटीके बुझै छियै, ओ बेसी ऑथेंटिक छै। मिथिला या कामेश्वर सिंह संस्कृत विश्वविद्यालयके ऑथेंटिसिटी कम हमरा अहाँके नजरमे कहि रहल छै, तऽ ओकरो जे छै से करऽ पड़त। बहुत सारा जे पॉजिटिव एस्पेक्ट छै ओकरा हम अहाँ जेना प्रचारै छियै जे मिथिलामे बहुत सारा दिक्कत छै, हकीकत छै, दिक्कत नहि अपॉर्चुनिटी ओकरा बेहतर करऽके, ओकरा लेल परसेप्शन केना सुदृढ़ करी, ओहो जे छै समाजक योगदान ओहिमे बहुत बड़का चाही। जाहि माटि पानिसँ छी ओहिके प्रति अगर अहाँके भाव अगर दुर्बल रहत तऽ अहाँ कहियो सबलतापूर्वक ओकरा जे छै से नहि राखि सकै छी। मेडिकल टूरिज्म भेलै, रिलीजियस टूरिज्म छै, स्पोर्ट्स टूरिज्म छै, जे खेल धूपके लेल केना ओतऽ जे छै से लोकके हम जोड़ि सकी, बजा सकी, ई सब में IT के बहुत बड़का योगदान छै। अगर IT अहाँ सिर्फ IT कंपनीके बात करब, पटनामे जेना TCS के एकटा हम एग्जाम्पल लै छी, हमसब तकरीबन 7-8 साल तऽ मोदी जीके एकटा जे छै से स्कीम छलनि हेँ जे टियर 2 सिटी, टियर 3 सिटीमे जे छै से पैघ पैघ कंपनीके अयबाक चाही। तऽ बनारस भेल, पटना भेल, TCS के ओतऽ ऑलरेडी 1000 सीटर ऑफिस जे छै से फंक्शनल छै, सरके पता हेतनि। लेकिन एखन तऽ हमसब 1000 नहि भरि पेलहुँ हेँ, 500-600 जे छै से स्टाफ, 700 के आसपास ओतऽ स्टाफ छै, जगह राखल छै, सब चीज छै। तऽ ओकर अपॉर्चुनिटी जहन IT कंपनीके हेतै, ओ तऽ बिहारमे अगर केओ जेतै किया जेतै? अहाँ की अपॉर्चुनिटी ओकरा दऽ रहल छियै, केना एंगेजमेंट मॉडल अहाँके की अइ? हम डिस्काउंटके बात नहि कऽ रहल छी, सुविधाके बात नहि कऽ रहल छी, बट IT मे ओतऽ की स्कोप छै तकर, लेकिन बढ़ि रहल छै। पॉजिटिव चीज ई छै जे सब गोटे बिल्कुल मोनमे लऽ कऽ चलू जे हमर मिथिला महान छल, ओहिसँ बेसी महानता एखन हासिल कऽ रहल है, आओर for us best is yet to come. हम जे अहाँ एखन तक जे पूरा रहल छी दुखी, सुखी राम दुखी राम एकटा कॉन्सेप्ट छै जे हमर जगह खराब, लोक खराब, ई खराब। हम कहै जे मैथिलसँ बढ़िआँ के छै से कहू, जे से नहि रहितै तऽ एखन दोसर आदमी एतऽ किया बैसल छै, किनका लेल बैसल छी? ओहि भाषासँ मधुरता, जे भाषामे मधुरता छै, आकर्षण छै, तऽ हमरा अहाँके अपनाके ऊपरमे जे छै से बहुत ज्यादे से गर्व महसूस करऽ पड़त। इकोसिस्टम डेवलप के ऊपर हम बात केलहुँ, एखन आओर बहुत सारा वक्ता छै जे एहिके ऊपर बात करता। एहिके संग हम अपन वाणीके फिलहाल विराम दै छी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय राजकिशोर जी। एकटा नैरेटिव शुरूसँ हमरा सबके चर्चामे आबि रहल छै जे पहिले सम्पन्नता नहि छलै या कम छलै, एखन बेहतर छियै। किछु बिन्दु इहोमे ध्यान देबाक चाही। हमसब एकटा तीरभुक्ति जे पत्रिका निकालै छी अखिल भारतीय मिथिला संघसँ, एकर एक अंक निकालने छलहुँ अक्टूबर 2018 में, 18 या 19 में, मिथिला विकास संभावना और अतीत पर। ओहिमे उल्लेख छै, रोसड़ा एक छोट कस्बाई शहर छै, भास्कर जतऽ छथि ओहिठामके पित्तल, पित्तल कहै छियै, पीतल वस्त्र के जे बर्तन छै ओकर उद्योग कहियो भिवाड़ी, भिवानी एहन जगहके टक्कर दैत रहै। भिवाड़ी जे पासमे छै राजस्थान लग। लहठी उद्योग रोसड़ामे, मुजफ्फरपुरमे, जेकि लहठी अब प्रयोगोमे बन्द भऽ रहल छै, उद्योगो बन्द भऽ रहल छै। अतीत हमर सबके एतेक मतलब पूर्णतः विपन्न नहि रहलै हन, लेकिन हँ ओहिमे विचलन एलै आओर आइके तारीखमे जे भी कारणसँ हमसब जतऽ छियै ओहिसँ आगू सम्भावना ताकैके छै। अपने बहुत नीक सम्भावना सभक उल्लेख केलहुँ, प्रमोशनल जे एवेन्यू छै तकरो उल्लेख केलहुँ। जखन कोनो भी कोनो विषयके, कोनो प्रोडक्टके हम सम्भावना तलाशै छियै, ताकै छियै, तखन ओकर चुनौती सेहो हमरा सबके देखबाक चाही। आ चुनौती देखबाक लेल एकेडमिक वर्ल्डसँ नीक लोक नहि होइ छथि जे रिसर्च करै छथि आ सबटा समस्याके पहिले निकालि कऽ सामने आनै छथि। हमरा सभक संग अविनाश झाजी छथि जे सिक्किममे SRM यूनिवर्सिटीमे school of hospitality and tourism स्टडीजमे सहायक प्रोफेसर छथि। ओ MBA छथि, प्रबंधन आ यात्रा प्रबंधनमे PhD सेहो केने छथि। तऽ निवेदन करबनि हम डॉक्टर अविनाश झाजी, कृपया मंच पर आबी आ मिथिला क्षेत्रमे पर्यटन उद्योगक विकासक समक्ष जे चुनौती छै तकरा पर अपन उद्धरण देल जाय। धन्यवाद पाठक जी फॉर अहाँके ब्रीफ इंट्रोडक्शन। आओर की कहै छै, सर्वप्रथम हम विजय चंद्र झा, झा सर, जिनका बाबाजी कहै छियै, कि हमरा की कहै छै ई मौका देबाक कि हम जे पर्यटन उद्योग एवं पर्यटन विभागके मंत्रीके जे खुद छथिन हम नीतीश मिश्रा जी, हुनका समक्ष हमर दू बात कहैके मौका लागल। एकटा चीज आओर हम अहाँ सबसँ शामिल करै लए चाहै छी कि अहाँ सब हमर सब सीनियर छी आओर हम अहाँ सबसँ सीखै छी सबटा चीज। हम एतऽ एक्सपर्ट नहि छी, जेना हमर बाबाजी कहलखिन, हम अपनाके विद्यार्थी मानै छी पर्यटनके। ई बात सही यऽ कि कदाचित हम मिथिला पर, मिथिला एंड टूरिज्म पर पहिला PhD केलहुँ हन, तऽ किछु जानकारी हम रखै छी क्षेत्रके बारेमे, बस सम्पूर्ण जानकारी नहि छै। एकरा सम्पूर्ण नहि कहल जा सकै छै। रिसर्च एक सतत प्रक्रिया छै आओर हम ओहिमे प्रयास कऽ रहल छियै। एहिमे छोट दू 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 चारि बात अहाँ सबसँ साझा करै लए चाहै छी। पहिल बात जे हम कहै लए चाहब, कियाकि माननीय मंत्री जी के प्रभार, दुनूके प्रभार छनि, इंडस्ट्री आ साथ साथ पर्यटनोके। हमरा एहिसँ पहिले अपना रिसर्चके दौरान पिछला 12 से 15 सालमे लगभग 3 से 4 गो मिनिस्टर साहबसँ मिलैके मौका मिलल। ई कदाचित एखन मौका छै जे हम नीतीश, माननीय नीतीश मिश्रा जीसँ हमरा मंच पर मिलैके मौका मिलल हन। जहाँ तक पुरान मतलब पहिलेके जानकारी रहलै, हम किछु कहै लए चाहब। एहन नहि छै कि काम नहि भेलै हन, काम भेलै हन। हम ई नहि कहब कि काम नहि भेलै हन, लेकिन एहिमे हमरा देखऽ पड़तै कि कामके दशा एंड दिशा की छै। ठीक छै, एहिसँ पहिले जते काम भेलै हन, चलू ओहिसँ एहि पर आनैसँ पहिले हम किछु टूरिज्मके बारेमे पहिले जानकारी दऽ दू कि टूरिज्म पर हम किया चर्चा करै लए चाहै छी। ई बात तऽ सही छै, पहिला सत्रमे एगो रखल गेल रहै जाहिमे की कहै छै बाढ़ि प्रबन्धके बारेमे जानकारी रहै। ऑफकोर्स ई जे एगो की कहै छै बहुत बड़का समस्या छै मिथिलाञ्चलके वास्ते। दोसर जे जे बिन्दु उठायल गेल रहै से रहै अथीके, मन की कहै छै, पलायनके वास्ते। आओर तेसर रहै जे की कहै छै इंडस्ट्रीके डेवलपमेंटके वास्ते। आब इंडस्ट्रीके डेवलपमेंटके वास्ते हमरा लागैए जे माननीय मंत्री जी खुद कहता जे की केना छै हुनकर मतलब सरकारी जे अप्रोच छै ताहिके बारेमे। हम एखन अपन की कहै छै बात पर्यटन तक सीमित करै छी। आओर पर्यटनमे जहाँ तक बात छै, पर्यटनके चर्चा हम कैल किया, तऽ किया, की जरूरत छै कि हम पर्यटनके चर्चा कऽ रहल छी आइ? पहिल बात, कतहु ने कतहु इंडस्ट्रीके अभाव छै। एग्रीकल्चर जे छै हमरा कहि सकै छियै डिक्लाइनिंग यऽ। आ क्षमा चाहै छी हम कि बीच बीचमे भऽ सकैए हम की कहै छै हिन्दी आओर इंग्लिशके यूज करू, तऽ कनि ओहि लए हमरा माफी चाहै छी। पहिले बात तऽ छै कि पर्यटनमे की कहै छै इंडस्ट्री, सब जानै छियै कि पहिला जे होइ छै इंडस्ट्रीके, मतलब कोनो इकोनॉमिक डेवलपमेंटके, एग्रीकल्चर से कम्प्लीटली डिक्लाइन यऽ ड्यू टू फ्लड। ओके, दोसर चीज जे समस्या छै कि इंडस्ट्रीके विकास नहि भेलै कोनो कारणवश। अन्ततः एहि बीचमे एहिमे जे गैप बनल छै, एहिमे जे बीचमे अथी बनल छै, ताहिमे पर्यटनके एगो माध्यमके तौर पर देखल जा रहल छै, एगो कहि सकै छै कैटलिस्टके तौर पर देखल जा रहल छै, जाहिसँ कि एतुका इंडस्ट्री, उद्योग, की कहै छै इकोनॉमिक डेवलपमेंट आओर रोजगारके समस्याके समाधानके तौर पर देखल जा रहल छै। आ सएह रीजन छै हमरा बुझाइए कदाचित हमसब एतऽ बैठल छी एहि सभागारमे। पर्यटनके बारेमे किछु डेटा, चूँकि हम तऽ पहिले डेटा शेयर करै कनि नहि रहूँ, बट की कहै छै राजकिशोर जी किछु डेटा आनलथि, किछु डेटा हमरो एकेडमिशन होइत दिअ पड़तै। अहाँ सबके जानकारी हेतै कते टूरिस्ट हमरा सबके फॉरेन टूरिस्ट आबै छै इंडियामे? कोनो आइडिया? हमसब पर्यटनके बात करै छियै, तकरीबन एग्जैक्ट डेटा नहि कहब किया डेटा फ्लक्चुएट भेलै हन ड्यू टू कोविडके वजहसँ, लगभग लगभग 14 मिलियनके टूरिस्ट आबै छै, इंटरनेशनल टूरिस्टके हम बात कऽ रहल छी। आओर जहन अहाँ देखबै कि कते टूरिस्ट बाहर जाइ छै दोसर देशमे, अपना देशसँ विदेशमे जाइ छै, तऽ लगभग लगभग एकर संख्या जे छै अप्रोक्सीमेटली डबल कहि सकै छियै, लगभग 26 मिलियनके आसपास छै। आओर एकटा सब जानिकऽ अहाँ सबके आश्चर्य लागत, एहि दुनूसँ परे हटिकऽ जकरा हम बहुत की कहै छै अथी दऽ रहल छी इंटरनेशनल टूरिस्टके, चाहे ओ इनबाउंड है या आउटबाउंड है, डोमेस्टिक टूरिस्टके डेटा अगर अहाँ जानबै तऽ बहुत आश्चर्य लागत आओर लागत कि किया मिथिलामे बहुत ज्यादा स्कोप छै टूरिज्मके। कोना केओ किनको जानकारी, कोनो बात नहि, हम अहाँ ककरो अथी नहि चाहै छी, बस जानकारी लए बताइ 2600 मिलियन जे टूरिस्ट छै से डोमेस्टिक टूरिस्टके डेटा छै। कतऽ 14 मिलियन इंटरनेशनल टूरिस्ट आबै छै इंडियामे, कतऽ 2600 मिलियन डोमेस्टिक टूरिस्ट छै। ताहिसँ समझि सकै छी किया टूरिज्म इम्पोर्टेंट छै। एकर अलावा टूरिज्मके ऑलमोस्ट 9% GDP, Indian GDP में कंट्रीब्यूट कए रहल यऽ आओर लगभग लगभग एक कहि सकै 10 में से एकटा आदमी जे छै टूरिज्म सेक्टरमे डायरेक्टली आओर इनडायरेक्टली इन्वॉल्व छै। ठीक छै, ई एकर कहि सकै छै स्कोप छै टूरिज्मके, that's हम बात कऽ रहल छी। हमसब जानै छियै, हमसब पैनलिस्ट एखन तऽ बात केलियै कि मिथिला एक प्राचीन आओर महत्वपूर्ण ऐतिहासिक क्षेत्र रहलै हन, जाहिमे की कहै छै हर तरहके पर्यटनके सम्भावना छै। हम ओहि बात पर बेसी जोर नहि देब, ठीक। बट एगो टूरिज्मके बात छै जेना कहल गेलै कि हजारो मीलके जे यात्रा छै पहिला कदमसँ शुरू होइ छै। हमसब एखन कहि सकै छी हमसब बेबी स्टेप पर छियै। ऑफकोर्स पिछला किछु सालमे किछु काम भेलै हन, ई हम कहि रहल छी, क्षमा चाहै छी जी हम सर जी, कियाकि हमसब एखन प्लानिंग स्टेजमे छी, बहुत काम भऽ रहल छै मिथिलामे, ओकर हम चर्चा करब कि की की समस्या छै। अध्ययनके जे हमर अध्ययनके उद्देश्य यऽ मिथिलाके ऐतिहासिक, सांस्कृतिक एंड प्राकृतिक संसाधनके पहचान केनाइ। एहि तक क्रममे हम अपन रिसर्चके क्रममे मिथिलाके लगभग हम 7 डिस्ट्रिक्टमे अथी सर्वे केलहुँ। ओहिमे टोटल 202 रिसोर्सके हम सर्वे करैके मौका मिलल। ई समय रहलै लगभग 2.5 सालके, आओर 2.5 सालमे हम लगभग 200 केलहुँ। ओहिमे लगभग 199 के 99 के आसपास जे अट्रैक्शन छै, जकरा कहै छै रिसोर्स कहि सकै छै टूरिज्मके हिसाबसँ पोटेंशियल मानल गेलै, देखल गेलै कि 99 रिसोर्सेजके आसपास जो पोटेंशियल छै जकरा टूरिज्मके प्रोडक्टके तौर पर डेवलप कयल जा सकै छै। एकर बाद ओकरा प्रयास कयल गेलै, जकर राजकिशोर मिश्रा सर कहैत, राजकिशोर झा सर कहैत रहथिन कि जे क्लासिफिकेशनके बात कहैत रहथिन, तऽ लगभग लगभग स्टडीके हिसाबसँ जे मिथिलामे जे विविधता छै, जे विविधता पर्यटनके छै, रिसोर्सके, ओकरा कम 10 से 11 कैटेगरीमे डिवाइड कयल गेलै, मतलब डिफरेंट डिफरेंट कैटेगरीमे। सारा कैटेगरीके चर्चा नहि करब, लेकिन हम बहुत सारा कैटेगरी छै 5 से 6 जेकि मुख्य तौर पर जे सब आदमी जानै छियै, जे जेनाकि मुख्य जे छै ऐतिहासिक महत्वके स्थल छै, जाहिमे ऐतिहासिक महल जेना दरभंगा राज छै, राजनगर प्रांगण छै, बिस्फी विद्यापति छै, और बहुत सारा संग्रहालय यऽ दरभंगामे, वैशालीमे, विक्रमशिलामे और विक्रमशिला यूनिवर्सिटी। एकर अलावा दोसर जे भेलै से सांस्कृतिक महत्वके स्थल छै। ई काफी सबसँ बड़का जे लिस्ट एलै हन, एहिमे जे हम चेक केलियै, मतलब हमसब जे सर्वे केलियै हन, सबसँ ज्यादा सब जे आयल हन से सांस्कृतिक महत्वके एलै हन। एहिमे खास कर जे ओ जगह छै या ओ की कहै छै पद्धति छै जे मैथिल संस्कृतिसँ जुड़ल छै। मिथिला मधुबनी पेंटिंगके केन्द्र, मेला महोत्सव, खासकर सोनपुर मेला, सौराष्ट्र सभा, एगो लॉन्ग बहुत लम्बा लिस्ट यऽ, तऽ हम ताहि दुआरे पूरा लिस्ट पर नहि जाय लए चाहब, हम समस्या पर आबै छी। एकर साथ साथ जे तेसर जे कैटेगरी छै मैथिल जो धार्मिक पर्यटनके छै, जकर चर्चा भऽ चुकल छै काफी बेर, जेना सीतामढ़ीसँ लए कऽ उच्चैठसँ उग्रतारा स्थान, कुशेश्वर स्थान आओर इहोमे बहुत लम्बा लिस्ट यऽ। एकर अलावा एकटा जे महत्वपूर्ण कैटेगरी छै जाहिपर हमरा लगैए भैरव लाल जी शायद चर्चा करता हमर बाद, सब प्राकृतिक पर्यटनके बारेमे आओर ओकर अथी प्रभावके बारेमे। एहिमे वाल्मीकि नगरसँ शुरू भऽ कऽ बाघ अभयारण्यसँ विक्रमशिलासँ लए कऽ डॉल्फिन वाइल्ड लाइफ सेंचुरी, कुशेश्वर स्थान, गंडक आओर कोसी नदीके की कहै छै। आओर सबसँ इम्पोर्टेंट जे 3 तरहके पर्यटनके सम्भावना जे हम देखल गेलै हन, ते एतऽ छै ग्रामीण पर्यटनके काफी काफी बढ़िआँ सम्भावना छै मिथिलाञ्चलमे, किएकि मिथिलाञ्चल जे छै से ग्राम कहि सकै छै ग्राम लोकके, मतलब ग्राम मिथिला जे पारम्परिक ग्राम व्यवस्था पर छै जीवन, जकर खास कऽ जीवन शैली, हस्तशिल्प, स्थानीय व्यञ्जन पर्यटनके लेल बहुत महत्वपूर्ण आकर्षण केन्द्र मानल गेलै हन। एकर अलावा राजकिशोर सर एगो जिक्र केलखिन जाहिमे कहलकै लेजर एंड प्लेजर, जकरा हम कहि सकै छी हिन्दीमे अवकाश एंड आनन्द, खास कऽ लेजर एंड प्लेजर जेकि मोस्टली हॉलीडेके तौर पर हम देखल जाइ छै, तकरो सम्भावना छै। एखन कहि सकै छी फिलहालमे हमर स्टडीके उपरान्त किछु चीज जेनाकि मिथिला हाटके विकास कयल गेलै, दरभंगा प्लेटेनियम एस्टैब्लिश कयल गेलै, एहि तरहके किछु किछु इनिशिएटिव लेल गेलै हन। ताहि दुआरे हम कहलहुँ कि ई नहि कहि सकै छी कि सरकारके तरफसँ काम नहि भऽ रहल छै, सरकारके तरफसँ काम भऽ रहल छै, बट एखनो ई फर्स्ट स्टेप छै, एखन बहुत आगे जेनाइ बाँकी छै। आओर हम आबै छी सर्किट्सके बारेमे, ठीक छै। सर्किट कहल गेलै कि सर्किटके डेवलप हेबाक चाही। सर्किट एखन तक जहाँ तक छै 4 सर्किट हमरा कहि सकै छियै, पूर्ण तौर पर सर्किट नहि छै, बट 4 सर्किटके ऑलरेडी आइडेंटिफिकेशन भऽ चुकल छै। आ ई कहि सकै छियै कि इम्प्लीमेंटेशन नहि भेलै हन ग्राउंड पर। 4 सर्किट छै। एकर अलावा जे सर्किट भेलै जाहिमे रामायण सर परिपथ भेलै, गांधी परिपथ यऽ, प्राकृतिक पर्यटन जकरा इको टूरिज्म सर्किट कहल जाइ छै, किछु स्थान बुद्धिस्ट सर्किटसँ आओर जैन पर्वतसँ सेहो जुड़ल यऽ अपना मिथिला क्षेत्रमे आबै छै। एकर अलावा जे हमर रिसर्चके कहि सकै छी, एकर अलावा आओर 4 परिपथके सम्भावना छै। विशेष रूपसँ की कहै छै माननीय मंत्रीजीके ध्यान केन्द्रित करै चाहबै, जाहिमे शिव शक्ति सर्किटके परिपथके सम्भावना छै। जानै छियै क्षेत्रसँ हम बिलोंग जानै छियै तऽ हम के बारेमे जानकारी रखैत हेबै। एगो सांस्कृतिक परिपथके सेहो सम्भावना देखल गेलै डिटेल, आओर ग्रामीण आओर कृषिसँ रिलेटेड खासकर जे फॉरेस्ट्रीके छै ताहिपर साहसिक पर्यटन जकरा कहै छै कि स्पोर्ट एडवेंचर एहि तरहके, आओर वाटर खासकर वाटर स्पोर्ट्ससँ जुड़ल जे परिपथके छै तकर एगो सम्भावना छै जकरा डेवलप कयल जा सकै छै। ओना एखन तक पहिला हमसब देखलियै बात केलियै कि वाटरके माने की कहै छै बाढ़िके आपदाके तौर पर देखल गेलै, लेकिन ओकरा आपदा नहि रहैत ओकरा पर हम पर्यटनके खास कऽ एडवेंचर टूरिज्मके विकासके बहुत बढ़िआँ सम्भावना छै। समयके अभाव यऽ, नहि तऽ हम किछु चीजके अथी करै लए चाहै छी बिहार पर्यटन नीति, बट ओहिसँ पहिने आबि कऽ हम सीधा आबि जाइ छी समस्या पर। की समस्या छै, की समाधान की भऽ सकै छै, जे हम कोशिश केलहुँ हन एहिमे हम कनि क्षमा चाहै छी अगर कोनो तरहके कोनो विसंगति हेतै आओर कोनो तऽ हमर की कहै छै व्यक्तिगत राय मानल जाय, ऑल्दो ई रिसर्च बेस यऽ। पहिला जहाँ तक छै नीति आओर शासनके अंतराल जे छै, नीति आओर शासन अंतराल जे मोस्टली खंडित देखल गेलै खासकर मिथिला क्षेत्रके बारेमे। आ जानै छियै कि जे एक इकोनॉमिक्समे थ्योरी आबै छै core and periphery, so most of the policy जे बनायल गेलै हन से सेंटरमे बनायल गेलै, जकर सेंटर हम कहि सकै छियै पटना आओर इर्द गिर्दके आसपास। So most of the theory जे छै से ओकर खंडित नीति भेलै। एकर अलावा शासन संरचना, शासन संरचना हम एहि दुआरे कहि रहल छी कि शासन संरचना अगर अहाँ देखबै एगो माननीय मंत्री जी कि एगो कहल जाइ छै कि हर जिलामे एगो की कहै छै टूरिज्म सूचना केन्द्र कहल जाइ छै। अगर अहाँ देखल जेतै मिथिला क्षेत्रमे तऽ 3 टा या 4 गो सूचना केन्द्र आबै छै जे मोस्टली एक्टिव हालतमे नहि छै। आओर अगर अहाँ कहि सकै छियै 10 से 12 नहि 10 से 12 नहि 20 से 22 डिस्ट्रिक्टमे सिर्फ 4 सूचना केन्द्र छै, ओहो बढ़िआँसँ कार्यरत नहि छै, तऽ बाँकी चीजके अहाँ खुद अहाँ सब समझि सकै छियै। दोसर बात छै कि पीपी पब्लिक प्राइवेट पार्टनरशिपके खासकर मिथिला क्षेत्रमे हम एखन फोकस हम मिथिला क्षेत्रके कऽ रहल छी, हम सम्पूर्ण बिहारके नहि बात कऽ रहल छी। दोसर सबसँ इम्पोर्टेंट जे छै हितधारक जकरा कहै छै स्टेक होल्डर्स, ओकरा साथ समय नहि छै। सबसँ बड़ा समस्या ई नजर आयल हन स्टडीके माध्यमसँ कि हितकारक छै। हितकारक भेलै कि जे स्टेक होल्डर छै ओकर प्रॉपर आइडेंटिफिकेशन नहि भेलै हन। जखने आइडेंटिफिकेशन नहि छै कि ककरा की करबाके छै, देखल ई गेलै हन कि मोस्टली जे इंफ्रास्ट्रक्चर छै ताहि पर बेसी ध्यान देल गेलै, खासकर होटल, रोड, एयरपोर्ट एनाही पर। बस सच्चाइ ई छै कि अगर पर्यटनके विकासके प्रयास छै तऽ एकरा साथ साथ सारे स्टेक होल्डरके आइडेंटिफाई करनाइ आवश्यक छै आओर एकर बीचमे तालमेल, किछुके आइडेंटिफिकेशन नहि भेलै तऽ तालमेल कनि कम देखल जायत। जेना कहलियै जे कोनो ऐप छै कि नहि, फॉर अहाँके सूचना कहल चाहै छी, एखन तक हमरा जानकारीमे कोनो एहन ऐप नहि छै बिहारमे। हँ, निकट भविष्यमे लागै छै अहाँसभ कथीसँ कोशिश भऽ सकै छै, एहिसँ प्रयासमे बहुत आदमी लागल छै। एकर अलावा मिथिलामे प्रमुख पर्यटन पहलू आओर परियोजनाके लेल नीतिगत पहल आओर फोकसके अभाव। ई हम एहि दुआरे कहि रहल छी, सर्किट बनलै जी, हम 5 सर्किटके विचार केलहुँ हन, हमरा लागैए सर्किट हम कमसँ कम 10 सालसँ जानै छी, 9 से 10 सालसँ, ठीक छै। लेकिन ओहिपर क्रियान्वयनके बात करबै जे खासकर किछु जे जगहके चिन्हित कयल गेलै आओर काम भेलै हन माननीय नीतीश मिश्रा जीके अथीमे कार्यकालमे, ओ काफी प्रशंसनीय छै। लेकिन एहिसँ पहिले लगभग कहि सकै छियै जे उदासीनताके रहलै हन, ताहि वजहसँ अथी भऽ नहि पेलै हन जादा। विरासत आ संस्कृति संरक्षण पर कोनो बेसी जोर नहि देल गेलै हन, खासकर काफी सारे जे कहै छै आर्कियोलॉजिकल साइट या रुइन्स छै हमरा क्षेत्रमे, आओर ई हमरा द्वारा नहि लिस्ट छै, ई लिस्ट अहाँके archaeological survey of India, archaeological survey अथी डिपार्टमेंट बिहार सरकारके द्वारा देल गेल छै। अपर्याप्त आधारभूत संरचना एगो आओर समस्या मानि सकै छियै। ऑफकोर्स किछु एहिमे किछु काम भेलै हन, अभी जे पर्यटन नीति 2023 एलै हन ताहिमे काफी हद तक एहिपर काम करैके कोशिश कयल गेल हन आओर काफी तरहके फंडिंग्स तऽ सेहो आबैके उम्मीद कऽ रहल छियै, अगर अगर पॉलिसीके इम्प्लीमेंटेशन हेतै, क्रियान्वयन हेतै। जखने सड़कों का सड़क परिवहन और ठहरने की व्यवस्था की कमी, ई तऽ खैर जनरल छै, कियाकि सब जानै छियै। सबसँ अथी छै व्यावसायिक विकास, जकरा कहै छै प्रोफेशनल डेवलपमेंट एंड कौशल डेवलपमेंट एंड प्रशिक्षणके जहाँ तक बात छै, ई मिथिलामे नहि, मिथिलाके हम बात नहि कहि रहल छी, पूरा बिहारमे एकर नितान्त अभाव छै। 2टा इंस्टीट्यूटके एस्टैब्लिशमेंट भेल छै, जकरा कहै IHM Hajipur आओर IHM Bodhgaya, but ओहोमे लिमिटेड चीज छै, एकटा आओर केन्द्रीय सरकारके अथी यऽ। तऽ ई हम एहि दुआरे हम समस्या कहलहुँ, ई तऽ एहन समस्या छै जेकि पूरा बिहार लए समस्या छै, ना कि मिथिला लए, ठीक छै। ऑफकोर्स जे कियाकि वित्तके आवश्यकता तऽ हेबाक चाही हर चीजमे, तऽ वित्तके जेनाकि वित्तीय एवं आर्थिक बाधाएँ छै, सीमित धन आओर प्रोत्साहन, एकरो किछु हद तक दूर करैके कोशिश कयल गेलै हन पर्यटन नीति 2023 के माध्यमसँ, ठीक छै। प्रचार प्रसारके कमी, प्रचार हम एतऽ कनि एक कहब कि हम प्रचार प्रसारके कमी नहि कहि कऽ सबसँ मेन छै कि नीतिगत की कहै छै विकास नहि कयल गेलै हन, योजनाबद्ध कहै छै इंटीग्रेटेड डेवलपमेंट पर ध्यान नहि देल गेलै हन। अगर इंटीग्रेटेड डेवलपमेंट नहि भेलै हन, पॉलिसी नहि कयल गेलै, आइडेंटिफिकेशन नहि भेलै हन, आओर जहाँ तक एगो कहल जाइ छै, अहाँसब हमरासँ बेसी अथी छी, हम पहिले कहि चुकल छी, अहाँ जानैत हेबै कि नोटिफाइड नहि कयल गेलै हन। बहुत सारा एहन इंस्ट्रक्शन छै जकरा नोटिफाइड नहि कयल गेलै हन। तऽ जखन नोटिफाइड नहि कयल गेलै तऽ प्रचार आओर प्रसारके ओहिमे कनि शासकीय समस्याके स्वाभाविक देखल जाइ छै। आओर पर्यटनके संतुष्टि अनुभवके लए कऽ किछु जे समस्या छै सेहो छै, पर्यावरण स्थिति एंड सम्बन्धित चिन्ताएँ इहो छै जाहिपर हमरा लागैए की कहै छै बात करता। हमर स्थानीय भागीदारीके सबसँ इम्पोर्टेंट छै कि जे सबसँ इम्पोर्टेंट हम एहि दुआरे कहि रहल छी, एखन तऽ हम 3 बेर सबसँ इम्पोर्टेंट कहि चुकल, ताहि लए माफी चाहै छी, छै कि जे स्थानीय भागीदारीके अभाव। ई हम ई नहि कहब पर्यटनके लए कऽ समस्या छै, जनरल समस्या छै कि स्थानीय भागीदारी कम छै, खासकर पर्यटनमे एकर आवश्यकता एहि दुआरे बेसी छै कि एतऽ एकरा पीपल सेंट्रिक इंडस्ट्री कहल जाइ छै। एहिमे जे सर्विस प्रोवाइडर छै सेहो पीपल छै, जे सर्विस लॉर्ड मतलब जकरा देबाक छै सेहो छै, जकरा माध्यमसँ देबाक छै, जकरा स्टेक होल्डर कहि रहल छियै सेहो अहाँके केओ आदमीके मतलब इन्वॉल्वमेंट छै। तऽ ओकर अगर भागीदारिता कम छै तऽ ऑब्वियसली बात छै इंडस्ट्रीपर इंडस्ट्रीके कई तरहसँ दिशा दिशा रहतै। एहिपर एगो बहुत मतलब कहि सकै छियै सीमित अनुसंधान और डेटा की कमी, ई तऽ खैर हमरासँ बेसी केओ नहि कहि सकत, कियाकि देखल गेल हन कखन तऽ चूँकि कामे कम भेलै हन एहि तरहके, एहिपर ध्याने नहि छै, खासकर इंस्टीट्यूशनल किछु ऑर्गेनाइज सेटअप नहि यऽ पूरा बिहारमे, तऽ एहिपर तऽ कोनो कहनाइए हमरा लागैए गलत हेतै। जे हम अपना तरफसँ किछु समाधान करैके कोशिश केलहुँ, अगर अहाँ सब परमिशन करिए तऽ हम जी ई रिसर्चके संविधान छै। हम जानै छियै कि ई सबटा संविधान नहि लागू कयल जा सकै छै, किछु अपन मतलब प्रशासनिक रुकावट छै, प्रशासनिक समस्या छै। जेनाकि अहाँ देखबै कि अगर हम बिहारके बात करिए तऽ बिहारमे एहि हाल फिलहालमे काफी सारा प्रोजेक्ट्स, खासकर दूटा गवर्नमेंट ऑफ इंडियाके स्कीम छै, एगो प्रसाद छै और एकटा छै एकटा अहाँके स्कीम भए गेल। दू स्कीमके तहत अहाँके कहि सकै छियै जे नालंदा राजगीर कॉरिडोर और महाबोधि मंदिर विष्णुपाद मंदिरके कॉरिडोरके डेवलपमेंट भए रहल छै, जकर विकास अयोध्यापुरी या मथुरा, सॉरी आबैवला मथुरा, जे चूँकि एखन मथुरा पर भी काम चालू नहि भेलै हन, एखन प्रगतिमे छै, एक स्थल पर विकास कयल जा रहल छै। लेकिन एकरो अहाँ सीमित देखबै तऽ कमसँ कम अहाँ जे कहबै जे सदर्न बिहार छै, जकरा मिथिलासँ बाहर मानि सकै तुम्हार फोकस छै, एकरा कहल जाय सेंट्रलाइज डेवलपमेंट, मतलब जे कहै छै फोकस डेवलपमेंट। से मिथिला कतौ ने कतौ इहोमे कतौ ने कतौ पीछा रहि गेल हन, जाहिपर विशेष ध्यान दैके आवश्यकता छै। अगर स्कीम उपलब्ध छै सेंट्रल गवर्नमेंटके, जरूरत छै कि प्रपोजल सबमिट कयल जाय, और प्रपोजल हम ही अहाँ सब करबै, क्षेत्रसँ आदमी छियै तऽ अहीँ करऽ पड़तै, ककरो कोनो इनिशिएटिव लिअ पड़तै। एकर अलावा अगर कहबै जहाँ तक प्रोडक्ट डेवलपमेंटके बात कहबै, मतलब तऽ जेना केरला भेलै या अदर स्टेटके भेलै, ओहिके हिसाबपर या उत्तर प्रदेश गवर्नमेंटके आधारपर आयुर्वेदिक ऑलरेडी मुंगेरके चर्चा भऽ चुकल यऽ, बैकवाटर एंड the ग्रामीण पर्यटनके सम्भावनाके वैश्विक मतलब सम्भावनाके एक्सप्लोर करैत वैश्विक प्रचार एंड प्रसारके तरफ प्रयास कयल जा सकै छै। मिथिलाके अपन सांस्कृतिक स्थल लाइक के साथ साथ प्राकृतिक स्थानों के बारेमे विशेष की कहै छै, हमसब एखन तक ज़्यादातर जे बात है ऐतिहासिक सांस्कृतिक पर बात कहै छै। ऑफकोर्स ई हमर सबके कहै छै मुख्य छै, जेकरा कहै छै कोर छै, ठीक छै, यूएसपी भेलै। पर एकर अलावा बहुत सारा एहन संसाधन छै जे प्रकृति पर डिपेंड, प्राकृतिक संसाधन छै जकरा करैके आवश्यकता महसूस होइ छै। धार्मिक पर्यटनके अलावा ऑलरेडी कहि चुकल छी साहसिक पर्यटन और मिथिला, हाँ मिथिला पर्यटन विकास समिति। और एकटा किछु हम खासकर ई पॉलिसी वाइज हम केने रहियै, तऽ पॉलिसी वाइज के रहै कि बादमे हमर चूँकि टॉपिक चेंज भेल तऽ कनि हौच-पौच भऽ गेल। एगो छै जेनाकि जे हम बहुत सारा स्टेक होल्डरसँ बात केलहुँ, हमरा लागै कमसँ कम 1500 के आसपास स्टेक होल्डरसँ बात करैके हमरा मौका लगल, दोनों हर तरफसँ, गवर्नमेंट भेलै एकेडमिशियन भेलै सबके तरफसँ। एक तरहसँ जे स्वाभाविक एगो स्वाभाविक या जस्ट 2 मिनट एगो स्वाभाविक जे अथी भेलै ताहिमे की कहै छै छलै कि मिथिला पर्यटन विकास समितिके, अगर मिथिलामे पर्यटन विकास करैके छै तऽ मिथिला पर्यटन विकास समितिके स्थापना कयल जाय, जाहिमे कि लोकल लोगके सहभागिता है, और सूचना पर्यटन सूचना सुविधा केंद्र, सामाजिक जागरूकता। बस 2 मिनट। और चलो हम किछु स्किप कए रहल छी टाइम समयके अभावमे, माफी चाहै छी कि एकेडमिशन कनि लिस्ट लम्बा रहै छै, कनि समय बेसी लऽ रहल छै, ताहि वास्ते सीमित अनुसंधान और डेटा जे कमी छै, जहाँ तक मार्केटिंगके बात कऽ रहल छियै या कोनो प्रोडक्ट डेवलपमेंटके बात कए रहल छियै, सीमित अनुसंधान और डेटाके कमी सबसँ बड़का रोड़ा आबै छै रास्तामे। अपर्याप्त डेटा संग्रह जे छै से सबसँ बड़का एगो देखल गेलै हन, खास कऽ product design, development, marketing, strategy and प्लानिंगके वास्ते तकर आवश्यकता छै। निष्कर्ष के तौर पर हम कहल चाहब कि मिथिलामे पर्यटनके अपूर्ण संभावना छै, आ खास कऽ सांस्कृतिक एंड प्राकृतिक धरोहरके संरक्षित करैत। एकर अलावा विकास जो एकर अलावा जे पर्यटन आधारित विकास की लाभ भऽ सकै छै, विविध तरहके लाभके संभावना छै, लाइक संसाधनके संरक्षण आ सतत विकास संभव भऽ सकै छै, उद्यम एंड उद्योगिता का विकास हेतै जेकि इंडस्ट्रीके अथी क्षेत्रमे आबै छै, निवेश संवर्धन एंड संरचनाके विकास सेहो कयल जा सकैए, रोजगार सृजन हम ऑलरेडी अहाँके डेटा बता चुकल छी, राजस्व वृद्धि जेकि ई गवर्नमेंटके फायदा छै, आ स्थानीय उत्पादोके प्रचार एंड प्रसारमे सेहो सहयोग करतै, जे हस्तशिल्प एंड स्वाभाविक व्यंजनके प्रभाव। एहि बातके साथ हम अपन वाणीके एते विराम देब कि अगर कम बेसी हैत तऽ माफी चाहै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अविनाश जी। अपनेके वक्तव्यमे बहुत अनेक बिन्दुके उल्लेख भेलै, ताहिमे एडवेंचर टूरिज्म आ इको टूरिज्म बेर बेर उल्लेख भेलै। निश्चित रूपसँ मिथिलाके लेल ई नव विषय हेतै, एज पर से टूरिज्म पर्यटनके दृष्टिसँ देखल जाय तऽ। आ जखन कोनो नव काज होइ छै तऽ निश्चित रूपसँ ओहिमे किन्तु परन्तु प्रश्न प्रतिप्रश्न होइ छै। एहिसँ पिछला सत्रमे केओ दर्शक दीर्घासँ कहने छलथि जे सुंदरलाल बहुगुणा जीके टिहरीके केस स्टडी ओ दरभंगामे किनको देलखिन आओर वराह क्षेत्रके प्रयोग चर्चा जे छै ओहिपर किछु बदलाव एलै। एहि तरहके प्रश्न बेर बेर अबै छै। तऽ पर्यटनके विकास यदि मिथिलामे हेतै, जखन जाहिठाम पर एखन छै ओहिसँ बेसी हेतै, तऽ की पर्यावरण सम्बन्धी कोनो प्रश्न हमरा सभक समक्ष उत्पन्न हेतै? हमरा सभक संग एखन मंच पर छथि इंटैक पटना चैप्टर संयोजक भैरवलाल दास। इंटैक पर्यावरण मुद्दा पर काज करै छै। तऽ हम निवेदन करबनि श्री भैरवलाल दास जी से, कृपया मंच पर आबी आ मिथिला विकासक, मिथिलाके पर्यटनक विकासमे पर्यावरणीय चुनौती की छै ताहि विषय पर प्रकाश देल जाय। राहुल जी से निवेदन, कृपया पीपीटी चलायल जाय हिनक भैरवलाल दास जी। बहुत धन्यवाद। आभार प्रकट करै छी विजय बाबूके प्रति, और बेसी प्रसन्नता अछि जे हाथमे अखन छड़ी हुनका नहि छनि, खाय कालमे सेहो नहि छलनि हेँ, जे हमसब हिनका छड़ीसँ बड़ा डराइत रहै छी, चूँकि गार्जियन मानै छियनि हिनका। कतऽसँ बात शुरू करी? एकेडमिशियन, टेक्नोक्रैट मंत्री जी बैसल छथिन मंच पर, आ विद्या बाबू हॉलमे बैसल छथिन, और जँ विद्या बाबू हमरा किछु इनपुट नहि पठेबतै तऽ उसका पीपीटी हमरा ओते नहि बनैत, चूँकि पाठक जी एकटा दोसर विषय तरफ हमरा ठेल देने छलथि हेँ। हम धन्यवाद प्रकट दै छियनि हुनका। फन फैक्ट्ससँ चर्च शुरू केलखिन, हमहूँ फन फैक्ट्ससँ चर्च शुरू करब। नेक्स्ट। सीताजी एक बेर जनकपुरसँ विदा भेलखिन दरभंगाके लेल। हुनका संगमे लंकासँ एकटा खवासनी आयल छलखिन हेँ, सेहो संगमे छलनि हेँ। जनकपुरसँ ट्रेन पकड़ि कऽ जयनगर एलखिन। जयनगरमे सीताजीके कहलखिन जे अहाँ तऽ मिथिला ठीके छै, लेकिन ई लंकासँ जे आयल छथि खवासनी, हिनका हम नहि जाय देबनि। यौ तऽ केना जेथिन ई यौ? तऽ कहलखिन जे ई जती चलि जाउ वीरगंज रक्सौल बॉर्डर पर, ओतऽ इमिग्रेशन सेंटर छै, ओतऽ अपन अपन देखेथिन पासपोर्ट तासपोर्ट, आ तखन हिनका जाय देतनि। आ नहि तऽ चलि जाउ उम्हर दार्जिलिंग साइडमे, ओतऽ जाय देतनि। आब सीताजी बड़ा छगुन्तामे जे बिना खवासनीके ओ केना जेती, उम्हर ओ मानैवला तैयार नहि, तऽ सोचले जे चलू इंडियन नहि मानैया तऽ अपन कनि हम नेपाली तरफ जाइ छी, जे नेपालीमे इमिग्रेशन सेंटर हेतै ओहिठमा। तऽ कहलखिन जे ए मध्य प्रदेशमे नहि बनलैए एखन तक इमिग्रेशन सेंटर, ओहि लए तऽ जाय पड़त अहाँके बिरता उम्हर। तऽ यौ केना जेबै हम वापस एहि हिनका लऽ कऽ? तऽ नहि, हिनका लऽ कऽ तऽ अहाँ नहि जा सकै छी। तखन सीताजी गुम भऽ गेली, कतऽ टूरिस्ट कतऽ टूरिज्म। सीतोजीके एना आफत भऽ गेलनि, तामस उठलनि तऽ कहलखिन हे महादेव उतरि कऽ आबि रहल छथि ओतऽसँ, आ महादेव जे एता तऽ ओ एहिठमासँ जे गेल छलैया पंडीजी सब, जखन जरायल गेलै विश्वविद्यालयके, नालंदा विश्वविद्यालयके, तऽ सबटा पंडीजी संगे आबि रहल छथिन तिब्बतसँ, कनि रोकि कऽ देखबनि हुनका जनकपुरमे, तखन पता चलत जयनगरमे जे की हालत होइ छै। सिंपल चीज, सिंपल, बहुत सिंपल चीज। एकटा इमिग्रेशन सेंटर किया नहि बनलै अखन तक जयनगरमे? कते पाइ लगतै ओहिमे, कएटा स्टाफ चाही, कते ऑफिस चाही? आ जँ नहि बनतै तऽ मिथिलाके कते घाटा भऽ रहल छै। अहाँके टूरिज्मके हिमालयसँ नहि जुड़ि रहल अछि, अहाँके विदेशी टूरिज्म कथी लए आयत? भोज खाय लए आयत अहाँके मिथिलामे? मिथिलामे नहि आयत। ओकर अपन माइंडसेट छै, ओ कथी लए आबै छै, ओहि माइंडसेटके पढ़ियौ। जँ अहाँ हिमालयके टूरिज्मके सीधा मिथिलासँ जोड़ि दियौ तऽ अहाँके टूरिज्मके डेंसिटी अहिना बढ़ि जायत। आओर के आयत? ओ आयत मोस्टली फॉरेनर, जकर कि संख्या कहलखिन हँ मात्र 14 करोड़ छै। हम आग्रह करबनि बेंतवला अपन गार्जियनसँ जे बेंतक प्रयोग करथु आ कहथुन ओ बाबू अहाँ रेल खोलि देलहुँ हमरा सङ्गे, एकटा छोट छिन इमिग्रेशन काउंटर दैमे अहाँके की लगैया, कते पाइ खर्च हेतै? भारत सरकार बनेतै, मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स बनाबै या एक्सटर्नल अफेयर्स बनाबै। नेक्स्ट। किछु हम बात कहब, हिंग लगे न फिटकरी रंगाए चोखा। हम एक बेर न्यूयॉर्क गेल रही। न्यूयॉर्कमे हमरा कहलक जे ओकर पूरा शहरके खर्चाके 45% सिर्फ टूरिज्म उठाबै छै, सिर्फ 45%। आब दिल्लीके खर्चा अहाँके कते भऽ रहल अछि आओर दिल्लीके टूरिज्मसँ आमदनी कते अछि, डेटा अविनाश जी कहलखिन डेटा पर गप करू, तऽ डेटा हमरा सबमे उपलब्ध नहि अछि या हमसब ओहि डेटा पर काज नहि करऽ चाहै छी। 54वां स्थान छै इंडियाके, जँ हम टूरिज्मके पूराके गप करी तऽ 5.19% GDP छै और रोजगार 15.34। अविनाश जी अपन अहाँ डेटा ठीक कऽ लिअ। आइ के डेटमे जे भारत सरकारके जे ओकर वेब पेज छै ओहि पर मे ई ओकर हम डेटा कहि रहल छी, 15.34%। आब अहाँ रोजगार पलायन अहाँ जतेक करैत रहू 15%सँ बेसी। आ हम तऽ कहबनि माननीय मंत्री जी के, जँ 2 साल के बाद फेर आउ एहि हॉलमे गप करै लए, तऽ हम कहब जे 54%मे जे स्थान छै ओकरा मिथिलाके टूरिज्मसँ लऽ कऽ 50सँ नीचा हमसब आनि सकै छी। एते हमरामे पोटेंशियल अछि। सीताजीके जहाँ ब्रांडिंग करऽ पड़त हमरा, हम अखन ब्रांडिंग केना कऽ रहल छी अपना मिथिलाके, हम अपन ब्रांडिंग जे कऽ रहल छियै ताहिमे परिवर्तनके आवश्यकता छै। सीताजीके जन्मस्थली अछि, दुनियाके सर्वश्रेष्ठ मानव हमरा सब मिथिलामे उपलब्ध अछि। अहाँ मानी अथवा नहि मानी, दुनिया अहाँके जँ अहाँ कहियो हम मैथिल छी तऽ ओकरा सामनेवलाके की दिमागमे अबै छै से अहाँ कऽ सकै छियै। 4टा दर्शनक उद्भव स्थल अपनाके गाम परमे अछि, चित्रकला, तंत्रकला, टूरिज्म, पर्यावरण और एखन बैक टू नेचर। हमरा आधे देखा रहल अछि हमर स्क्रीनके। हम तऽ आग्रह करबनि जे एकटा सामनेमे जे स्क्रीन होतै तऽ मंत्री जीके सेहो देखैमे सुविधा होतनि। एते सुन्दर हॉल, एते महग पैसा लैया, लेकिन नहि छै। Back to nature, back to nature मतलब की छै जे पूरा दुनिया ओहि ओहन तरहक टूरिज्मके खोजमे छै जेकि ओकरा नेचरके नजदीक लऽ जा रहल छै। ओ प्रिविलेज मानै छै अपनाके जे ओ नेचरके नजदीक छै। अहाँके अपन टूरिज्म पॉलिसीके ओहि तरहक करऽ पड़त। ठीक छै, अहाँके सब चीज चाही, सब चीज करू, लेकिन डिमांड की छै मार्केटके, एहिपर अहाँ एकटा ध्यान दियौ। कोइ कहलखिन 13टा रिवर सिस्टम छै, बिल्कुल 13टा रिवर सिस्टम छै एहिठमा, लेकिन जँ हमसब करी तऽ पग पग पोखरि माछ मखान, सरस बोल मुस्की मुखपान, विद्या वैभव शांति प्रतीक। कहियो हमर लठैतमे हमर नाम नहि भेल, हम कोनो युद्ध एहन नहि भेल मिथिलामे जकर हम वर्णन करी जे हम बड़का लठैत छलहुँ हेँ। हमर जे USP अछि विद्या वैभव शांति प्रतीक और ललित नगर दरभंगा तक हमसब बच्चेमे ओकरा हमसब सुनै छलियै। लेकिन बैक टू रूटमे हम जाय तऽ विद्यापति गोल्डन रूल हमरा दऽ चुकल छथि, सबजन मिठ्ठा। सबजन मिठ्ठा मतलब ई भेलै फोक, जकरा अहाँ बेर बेर कहि रहल छियै लोकल पार्टिसिपेशंस, तऽ विद्यापति हमरा बहुत पहिने हमरा ई से ई दऽ चुकल छथि। आम जनताके सहभागिता जाबे तक नहि हैत ताबे तक कोनो एकर समाधान निकलि सकैए। प्लीज नेक्स्ट। किस सर्किटके अहाँ गप कऽ रहल छलहुँ हेँ तऽ हमरा तऽ देखाइए नहि रहल अछि, हम की करी, हम किछु नहि, कोनो बात नहि छै। हाँ, सिख सर्किटके स्थापना भेलै। हम जे बात कहब से कनेक तीत लागत, तोहरे पहिले हम कहि दऽ रहल छियै। सिख सर्किटके स्थापना भेलै कटिहार, मुंगेर, भागलपुर। ओकर बाद जैन सर्किटके स्थापना भेलै वैशाली, नहि चलैए यौ बहुत अछि। जैन सर्किटके स्थापना भेलै, हेलो, नहि नहि, जैन सर्किटके स्थापना भेलै। ओहिमे हम मिथिला हमर की पार्ट हमरा भेटल, हम तकर चर्चा कऽ रहल छी। ओहिमे वैशाली, भागलपुर आ बांका एलै। बुद्ध सर्किटके स्थापना भेलै रामपुरबा, लौरिया, नंदनगढ़, केसरिया, वैशाली, चिंता। गांधी सर्किटके स्थापना भेलै भितरवा, हजारीमल धर्मशाला और वृंदावन। सूफी सर्किटके स्थापना भेलै मुंगेरमे एकटा रहमानी छै, हमर सबके मेंबर छलथि हेँ, और करबला, हाजीपुर, मात्र 2टा हमरा हिस्सामे पड़ल। रामायण सर्किटके स्थापना भेलै पुनौरा धाम, हलेश्वर, पंथपाकर, गिरजा स्थान, फुलहर, अहिल्या स्थान। अखन विजय ओ कहलखिन जे ई सब भेलै, ई सब भेलै, बहुत चीज भेलै ओहिठमा। लेकिन हमर ई चिंता अछि जे कि एते सर्किटके स्थापना भऽ रहल छै कि सबटा रिसोर्सेस सिर्फ नालंदा और बोधगयामे जेतै आ कि हमरा मिथिलोमे एतै? जँ हमरा बैसलवा धार खाली उम्हरे रहतै कि इम्हरो एतै? आ जँ इम्हर रहतै तऽ नीतिगत निर्णय की हेतै? हम केहन तरहक, ओ कहलखिन जे शिव सर्किट, सन सर्किट, बहुत सर्किट एहन बनि सकै छै। लेकिन हमर ई चिंता अइ जखन पॉलिसी बने तऽ होलिस्टिक किया नहि बने? जँ होलिस्टिक बनतै तऽ किशनगंजसँ लऽ कऽ वाल्मीकि नगर तक, और हम नहि कहै छी ओहि कात नहि होइ, ओहू कात होइ, किया नहि होइ, ओहो हमर बिहारके अंग अछि। लेकिन हमरा हिस्सामे तऽ किछु एबे नहि करैया। आ जँ ओहि अबैया ओकर बाद फेर हम कहब जे ओहिमे सरकारके रिसोर्सेज कते इम्प्लीमेंट भेलै, ओ तऽ लेटर पीरियडके बात छै। लेकिन हम तऽ ई कहै छी जे पहिले तऽ सर्किट एहन बनौ जाहिमे हमरो हिस्सेदारी होय, हमरो स्थान भेटा, हमरो जगहके नाम भेटा। विद्यापतिके चर्च भेलै या बहुत चीजके चर्च भेलै। नेक्स्ट, पर्यटनक भविष्य की छै? सौजनिया। आब सौजनियामे अपना सब ओहिठाम होइ छै, श्राद्ध होइ छै तऽ हमसब गामोके भोज दै छियै, आन गाममे जे सौजनिया रहै छथिन तिनको भोज दै छियनि, जँ जयवार नहि केलहुँ तऽ। सौजनिया की छियै आओर सौजनियामे टूरिज्मके की ओकर हिस्सेदारी छै? हम किछु किछु इंस्टीट्यूशंसके कोट करब जे टूरिज्म चार्टर जे एशियाके छै, बर्ड लाइफ इंटरनेशनल छै, बर्ड लाइफ एशिया छै, Japan fund for global environment छै, ई सब की कहि रहल छै जे जँ मिथिलाके अहाँके टूरिज्मके डेवलप करबाक अछि तऽ Himalayan mountain and Gangetic river plain ई दुनूके अहाँ कोरिलेट करियौ, तखने अहाँके भऽ सकैए, नहि तऽ नहि हैत। हमसब जे किछु बात कऽ रहल छियै से छोट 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 इश्यूज पर बात कऽ रहल छियै, पैघ इश्यूज पर हमरा सबके नहि अबैया। हमसब इको टूरिज्मके बात करी, रूरल टूरिज्मके बात करी। एखन हम माननीय मंत्रीजीके कानमे कहलियै ने जे अहाँके जे नवका जे पॉलिसी बनल है ओहिमे रूरल टूरिज्ममे मात्र 1 करोड़ देल गेलै आ सबसँ अन्तमे रूरल टूरिज्मके नाम उल्लेख छै। 1 करोड़ देतियै, हालाँकि सबसँ कम छै 1 करोड़, लेकिन कनेक ऊपर तऽ रखतियै। हाँ, पॉलिसीमे रूरल टूरिज्म बहुत कम छै, लेकिन भविष्य जे छै से रूरल टूरिज्मके छै। अहाँ ठीक छै बड़का होटल बनबियौ, बढ़िआँ बात, लेकिन गाममे जखन विदेशी आबिकऽ रहनाइ शुरू करतै तखन अहाँके ओकर बढ़िआँ चेंजिंग हेतै। बर्ड टूरिज्म अखन दुनिआँके पूरा चलि जा रहल छै जे हम नेचरमे जाकऽ हम बर्डके देखी, लेकिन हमरा एहिठाम बर्डके छै व्यवस्था छै देखैके, लेकिन ओतेक पर्याप्त नहि छै। तंत्रके, आयुर्वेदके, योगके, एहि सब लए विदेशी खखनल छै जे हम कतऽ जाय 10 दिन रही, ओतऽ आरामसँ बैस कऽ हम काज करी आओर ओहिठमा हम करी हमर। लेकिन काज की करत? चूँकि अहाँके जखन बनाबै छियै ओकर नीति तऽ अहाँके एक एक मिनट विदेशीके इंगेज करऽ पड़ैया। जखन अहाँ पॉलिसी बनाबै छियै तखन अहाँके जरूरत पड़त लोकगीतके, लोक नृत्यके, लोक वाद्यके, एग्रीकल्चरमे जे स्टोरेज कैपेसिटी अछि आ जे किछु अहाँ देखबऽ चाहिए जे हमरामे नीक अछि से अहाँ देखबियौ, कोनो चिन्ता नहि छै। हरेक गामके अलग अलग स्पेसिफिकेशन हेतै, हरेक गामके अलग अलग विशेषता हेतै। अहाँके छोट संग्रहालय बनबऽ पड़त। अखन तक छोट संग्रहालयके कॉन्सेप्टे नहि बिहारमे एलैए। सब बुझै छै कि बड़का संग्रहालय बनतै बिहार म्यूजियम टाइपके, लेकिन बिहार ओकर अलग विशेषता छै, एकर अलग सेगमेंट्स छै। पूजाके पद्धति अहाँके अछि, वास्तुशास्त्र की अछि, पोखरि अछि, पोखरि पर हम कनि बेसी बाजब, भोजन, वस्त्र, आचार व्यवहार, एते चीज जे अछि से टूरिज्मके सौजनियाके सेक्टरमे आबि रहल छै। ओहि सब पर अहाँके फोकस करऽ पड़त, बहुत माइक्रो लेवल पर मे अहाँके करऽ पड़त। गाछ वृक्ष, फूल पात, अहाँ बुझि रहल छी कॉमन चीज छै, अरे हमरो गाममे गाछ अछि, हमरो गाममे गाछ अछि। अहाँ विश्वास करू उएह गाछ वृक्ष विद्या बाबू बैसल छथिन, जँ विद्या बाबू प्रेजेंटेशन दैतथिन तऽ ओ घासके कतेक कैटेगरी मिथिलामे छै, ओकर कतेक उपयोग छै, हुनकर बहुत हमसब दरभंगामे हम सुनने रही हुनकर। चिड़ै चुनमुनी भेलै, माछ, काउच आ बेंग। काल्हिखना एक आदमी कहलथि, एकटा महिला, जे हम अपना गाममे पोखरि खुनबेलहुँ, लेकिन 1 साल तक एहि दुआरे हम रुकल रहलहुँ जे जाठि नहि गाड़ैवला हमरा कोइ भेटल। किया तऽ जाठि गाड़ैवला एकटा अलग स्किल होइ छै, जे स्किल खतम भऽ गेलै। जियब तऽ पोखरि खुनायब, आ जीबे नहि कऽ रहल छी तऽ पोखरि खुनाइए नहि रहल छी, तऽ जाठि गाड़ैवलाके रोजगार कतऽसँ हेतै? तऽ ओ जाठि गाड़ैवला रोजगार भेटत कतऽसँ अहाँके? तऽ अहाँके इहो चिन्ता करऽ पड़त जे जाठि गाड़ैवला के कतऽ छै। हमरा नहि बुझै छै जे कोइ तकने हैब जे जाठि गाड़ैवला अहाँ सबके ककरो भेटल हुए। अहाँके माछ, काउछ आ बेंग जखन जाठि गाड़ल जेतै तखन अहाँके ओकर जे विधि व्यवहार होइ छै ओहिमे बेंग ताकल जाइ छै, काउछ ताकल जाइ छै, माछ ताकल जाइ छै। कोन माछ देबै पोखरिमे जे ओ पोखरिके पानिके शुद्ध करतै, तऽ एकटा अलग ओकर शास्त्र छै, ओ शास्त्रके अनुसार काज करऽ पड़त। मखान छै, घास फूस छै, सामा चकेबा। सामा चकेबा जे अछि से कथी छै? बर्ड्सके एकटा 2 वेराइटीजके बर्ड्सके स्टोरी छियै ओ। झिझिया अइ, झिझियाके एकेटा गीत अखन तक देख रहल छी, कतऽ गेला हम आइ तऽ नहि छै उपलब्ध। झिझियामे पहिले झिझिया मांगल जाइ छलैए और झिझिया मांगैमे बहुत गीत छलैए। अखन तक हमरा सबके मात्र एकटा गीत अछि, जहाँ ओ अबै छै कि मोन नाचऽ लगै छै लोकके, दोसर गीत हमसब तकबे नहि करै छी। ताकऽ पड़त हमरा सबके। झिल्हेर खेलाइ छलहुँ हमसब। नागपञ्चमीमे एकटा समस्तीपुरके बगलमे एकटा गाम छै, ओतऽ नागपञ्चमी दिन ई मान्यता छै जे साँप जे पकड़िकऽ आनब तऽ साँप नहि काटत हमरा अहाँ। नागपञ्चमी हमसब बहुत बढ़िआँसँ सेलिब्रेट करै छलहुँ हँ, फेरसँ करैके जरूरत छै हमरा। सिमरिया कल्पवास हमरा एहिठाम बहुत पॉपुलर छलै, आब हमसब ओकरा रिवर, ओकरा हम रिलीजियन केना कऽ जोड़ि कऽ देखै छियै, हमरा सबके केना पैकेजिंग करऽ पड़त, हम मात्र ओकर एकटा रूपरेखा लै छी। कमला मेला हमरा सब ओहिठाम छलै, पाठीके हमसब बलि प्रदान करै छलियै। लेकिन बड़ा यूनिक चीज छै जेकि देखै सुनैमे बड्ड मोन लागत। ओना सबके बुझलो हैत जे पाठी लोक करै छलैए, ओहिना जीविते पाठी कमलामे फेक देलक आ बगलमे ठाढ़ छै ओ छानिके निकालि कऽ दऽ लेलक। कतेक बढ़िआँ छलैए ओकर स्थिति जे ओ हमसब मरऽ नहि दै छलियै ओ पाठीके। किया नहि मरऽ दै छलियै? तऽ एकर वंश वृद्धि हेतै आओर हमसब जीव हत्या ओना नहि करब, लेकिन हमरा कमलाके पूजा सेहो करबाक अछि। तऽ कमलाके पूजे छोड़ि देलियै तऽ पाठीके अहाँ बलि प्रदान जे छलैए जीवित बलि प्रदान, ओकर तऽ परम्परा साफे अहाँ छोड़ि देबै। तऽ एकटा होलिस्टिक जे पूरा इन्वायरमेंट छै, इकोसिस्टम छै मिथिलाके, जाहिमे सब चीज निर्भर करै छै। अहाँ जखन टूरिज्मके पॉलिसी बनाबै छियै तऽ अहाँके सब चीजके जरूरत पड़त आओर सब चीजके जीवंत करऽ पड़त। जँ अहाँ नहि जीवंत करबै तऽ अहाँके मिथिला शुष्क टूरिज्ममे आबि जायत, कोइ नहि आबऽ चाहत एहिठमा। कनि नेक्स्ट जल्दी जल्दी करबियौ, हम बहुत समय लऽ रहल छी, माननीय मंत्रीके बजबाक छनि। हम किछु हम जस्ट फोकस कऽ कऽ निकलि जायब। कुशेश्वर स्थान बर्ड सैंक्चुअरी 1994 में डिक्लेयर्ड भेल छलैए, 2900 हेक्टेयरमे छै। हम पैघ जल क्षेत्र कते छै, मझोल कते छै, छोट कते छै, लेकिन हम जस्ट एकटा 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 थ्योरी अहाँ सब संगे राखऽ चाहै छी जे एकर किया नहि समालोचना करै छियै जे हमसब कते एकरा गवर्नमेंटके नोटिफिकेशनके हमसब फॉलो करै छियै, रिगार्ड करै छियै। गवर्नमेंट एकटा जस्ट पार्टी होइ छै, गवर्नमेंट सब चीज नहि कऽ देतै, हरेक गाममे पुलिस नहि बैसा देतै, अहाँके लोकल पीपुल्सके पार्टिसिपेशनके जरूरत पड़तै ओकर। यूनेस्को एकटा कहलकै जे रेड कार्पेट डे मनबियौ, रेड कार्पेट डे मनेबै। रेड कार्पेट डे के मतलब ई भेलै जे आइसँ माइग्रेशन जे बर्ड हेतै से हमरा मिथिलामे अबैत रहत, हमसब एकरा सेलिब्रेट करै छी, लोकके एकटा जनजागरण हेतै। हमरा नहि बुझल रहै जे कोइ आदमी एहिमेसँ रेड कार्पेट डे मे अहाँ सब कहियो भाग लेने हैब। आन तरहक किया नहि उत्सवके सोचै छी जे भैया आब आइ डेटसँ से माइग्रेटरी बर्ड हमरा मिथिलामे एनाइ शुरू भऽ जायत, एकरा कोइ मारतै नहि, एकरा एकरा सब आरामसँ ओ करतै। आओर ओहिपर हमसब किया नहि एकटा उत्सव करै छी। नेक्स्ट, धैन दरभंगा दोहरी अंगा हमसब बच्चेसँ सुनि रहल छी, लेकिन फर्स्ट सेशनमे सेहो भेल छलै। हमरा किछु प्रश्न करैके मोन करै छलै लेकिन हम नहि केलहुँ हँ मोन। राजनगर, मधुबनी, भौरागढ़ी, राजनगर तरफ सबके ध्यान दै छै, अरे टूरिज्मके बात करै छी, राजनगर किया नहि डेवलप कऽ दै छी? ओ बाबू राजनगर केना डेवलप हैत? ओ राजा महाराजा हमरा सबके जमीन देता बिहार सरकारके तखन ने डेवलप हैत, राजा महाराजा देबे नहि करता तऽ मंत्री जी की करता ओहिठमा। मधुबनी के भौरागढ़ी मिथिला के सबसँ द ओल्डेस्ट बिल्डिंग जे अखन तक खड़ा छै ओहिमे भौरागढ़ी छै। भौरागढ़ीके हमसब नहि बचा सकै छियै आ बचाइयो नहि सकै छियै, किया तऽ भौरागढ़ी फेर कखनो प्राइवेट पार्टनरशिपमे चलि जाइ छै। हमरा सबके हरेक गाममे पोखरि छलै, छोट पोखरि छलै, पैघ पोखरि छलै, घोड़दौड़ तक नाम छलै जे घोड़ासँ जाउ एहि कातसँ ओहि कात, तेहन तेहन हमरा सबके ठाम पोखरि छलै। लेकिन हम जब कनिक एक रत्ती अपनाके दोसर ढङ्गसँ सोची, चूँकि हम दिल्लीमे छी, पटनासँ बाहर छी, एहिठमा सोचै लए हम फ्री छी, दिल्लीमे तऽ पटनामे सोचनाइ बन्द भऽ जाइ छै। एकटा हमरा पासमे राज कैम्पस अछि दरभंगामे, ओहिमे की नहि अछि, ओहिमे छत्रविलास पैलेस, पता नहि कतेक आदमीके बुझल छनि नाम, छत्रविलास पैलेस छलै, नरगोना छलै, आनन्द बाग छलै, गाँधी भवन छलै, विश्वविद्यालय छलै, इन्द्र भवन छलै, फर्स्ट स्विमिंग पूल ओहिठमा छलै, काली मन्दिर जकर चर्चा केलखिन एखन। किया नहि एकटा पैघ पेरिफेरीमे पूरा ओ बाउंड्री वाल कयल छै। हमसब एकटा डिसीजन ली सरकारके तरफसँ जे एकरा इको कैंपस हम घोषित कऽ दियै, एहिठमा कोनो पेट्रोलवला गाड़ी नहि एतै, यूनिवर्सिटीके बगलमे 6 एकड़ जमीन छै राजेके, ओहिठमा जाकऽ अपन मकान बनाबै, एकरा छोड़ि दिअ। कनि हम बता दी अहाँके जे नरगौना पैलेस जे महाराजा बनेने छलखिन हेँ से आइयो ओ कॉन्सेप्ट एहिठमा एनाइ मुश्किल छै, चूँकि होटल जे बनै छै तऽ एकटा स्टैंडर्ड बनै छै। आब ओ गुजरातसँ लेथि तऽ हिनका लग गुजरातके कल्चरके रूम एहिठमा भेटब कठिन छनि, लेकिन नरगौना पैलेसके कॉन्सेप्ट पेपर जँ अहाँ पढ़बै तऽ ओहिठमा जे अलग अलग देशके, अलग अलग देश नहि कहियौ, देश तऽ अपने छलैए, जे राजा अबै छलखिन हेँ तऽ ग्वालियर स्टेट एथिन तऽ हुनकर कम्फर्टके देख कऽ हुनकर सूट तैयार कयल जेतनि, आओर नेपाल नरेश एथिन तऽ हुनकर कम्फर्टके देख कऽ सूट तैयार कयल जेतनि। कतेक बढ़िआँ कॉन्सेप्ट छलैए ओहिठमा। हमसब की केलियै तऽ ओकरा दऽ देलियै यूनिवर्सिटीके, ओ बाबू जे गेस्ट हाउस छलै ओहिमे यूनिवर्सिटी किया देलियै, यूनिवर्सिटी नया मकान बनाउ ने, ई सेक्रेटेरिएट आओर नरगौनाके अहाँ पूरा इकोसिस्टममे डेवलप कऽ दियौ। ओहिठमा स्विमिंग पूल छै, मन्दिर छै, लाइब्रेरी छै, वर्ल्ड के टूरिस्ट के जे चीज चाही ओ तऽ एक कैंपसमे अहाँके अवेलेबल भऽ जायत। करबाक किछु नहि अछि, टोटल गवर्नमेंटके छै, गवर्नमेंटके एकटा छोट सिन will power चाही। हमसब बहुत मेहनत कऽ कऽ जे आनंद बाग पैलेस छलै संस्कृत यूनिवर्सिटीके, ओकरा हमसब कनिक बाहर केलहुँ हेँ, लेकिन कनिक आओर बाहर करियौ, अहाँ 6 के बदलामे 26 एकड़मे यूनिवर्सिटीके बना दियौ। यूनिवर्सिटी बनना एकटा असामान्य बात छै, लेकिन ओ इकोसिस्टम अहाँके बिहारमे कतहु नहि भेटत। आओर हमर दावा अछि जँ अहाँ कऽ के आयब तऽ अहाँके पूरा दुनिया कहत जे एहन डिसीजन कहियो बिहार सरकारके नहि भेल छलै। कनि हम बात करी अहाँसँ पोखरिके। दरभंगामे पोखरि खूब चोरि भऽ रहल छै। आब ओ पोखरि चोरि केना रोकल जेतै हमरा तऽ हमरा सबके बसके बात नहि जे विद्याओसँ कंसल्ट कयल जाय, किया तऽ हिनकर जे विद्यार्थी सब छनि ओहिमे भऽ सकैए कि चोरो होइन जे कोइ बेसी पढ़ा देने हेथिन तऽ बेसी ताकतवर हिनकर भऽ गेल हेतनि। दरभंगाके जे 1969 के गजेटियर हम देख रहल छियै, दरभंगा शहरके हम बात करी 350 पोखरि छलैया, 1990 में बात करी तऽ 213 पर आबि कऽ रहि गेलै। और अखन बाजमीके जे प्रतिवेदन एलैया ओहिमे मात्र 84 टा पोखरि छै। जो हम दरभंगा जिलाके बात करी तऽ 9115 दरभंगा जिलामे छलै, मधुबनी जिलामे 10746 एते पोखरि छलै। रेवेन्यू रिकॉर्ड्स कहि रहल अछि। आब अहाँ कहि रहल छी हमर एकटा पोखरि, राजेश जी कतऽ गेला, चलि गेला या भोजन कऽ के या छथि एहिठमा हॉलमे, हम नहि कहि सकै छी। एकटा पोखरि चोरि भऽ गेल, हम अहाँके पोखरिके बड़का लम्बा फेहरिस्त दऽ रहल छी, नहि सिर्फ दरभंगा शहरके, पूरा मिथिलाके। औ बाबू, पोखरि जे भरि देबै तखन अहाँ कहबै जे बाढ़ि किया एलै। कम्प्लीटली अगेंस्ट the ecosystem. आब ओहि लए हम दोसर सेशनमे बात करब जे पोखरिके रिलेशन गामसँ केना छै, पोखरिके रिलेशन चाउरसँ और एहिसँ केना छै, पोखरिसँ केना छै, ओ सब सब आदमी बुझैत हेबै अहाँ। कतेक खत्म भऽ गेल मखनाही, बाबा सागर दास पोखरि, दमदमा पोखरि। हम दरभंगाके दुआरे केलहुँ जे चूँकि दरभंगासँ सब आदमी जुड़ल हैब। मिर्जाखा तालाब, गामी पोखरि, सबटा खत्म भऽ जायत। जे है फोटो तोटो खिंचा लिअ ओहिठमा जाकऽ। अहाँके एकटा कॉन्सेप्ट देखियौ जे सुंदरपुरसँ लऽ कऽ चलि जाउ लहेरियासराय तक, बीचमे जतेक पोखरि छै, जँ अहाँ एरियल सर्वे करबै तऽ अहाँ जँ सिर्फ एकरा टूरिज्मसँ जोड़ि दियौ, ओ अहाँके पोखरि अछि, सरकारके पोखरि छै, कोनो प्राइवेट नहि छै। जँ अहाँ टूरिज्मसँ जोड़ि दियौ, हमरा नहि लगैए जे दुनियामे एतेक बढ़िआँ कोनो पर्यटनके रमणीक स्थल भऽ सकै छै। लेकिन ओहि लए अहाँके एकटा will power हेबाक चाही जे सिर्फ माननीय मंत्रीके हम कहि देबनि ओहिसँ नहि हेतै, ओहि लए गवर्नमेंटके चाही, कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी गवर्नमेंटके चाही। और पहिल फेजमे तऽ ई जे पोखरिके बचा लिअ, दोसर फेजमे ओकरा टूरिज्मसँ जोड़ियौ, तेसर फेजमे ई छै जे भाइ सीमेंट तीमेंटसँ दूर रखियौ पोखरिके, आ नहि तऽ पोखरिमे जँ सीमेंट लगेबै तऽ पोखरिके अहाँ सर्वनाश कऽ के राखि देबै। नेक्स्ट, एक मिनट थोड़ा वापस आउ। भाइ कहब जे अहाँ सब खाली आबि कऽ भाषण करै छी जे किछु करबो करै छियै। हम एकटा सिंपल उदाहरण दऽ रहल छी। दरभंगा स्टेशन पर मे रेलवे पट दै छलैया पानि, अपन कचरा पानि पठबै छलैया ओहिठमा जे म्यूजियम छै ओहिके बला पोखरि पर मे। हमसब झगड़ा केलियै, हम तऽ नहि झगड़ा केलियै, नारायण जी चौधरी झगड़ा केलखिन। 1 करोड़ 61 लाख रुपैआ ओकरा रेलवे के मुआवजा देबऽ पड़ि रहल छै भारत सरकारके। अहाँ के पता नहि जे अहाँ सब एक्टिविज्म के कतऽ कोन स्वरूपमे लऽ जाइ छियै। जँ अहाँके मिथिलाके बचेबाक अछि तऽ अपना स्तरसँ एकटा एक्टिविज्म अहाँ अपनामे एडॉप्ट करियौ, अदरवाइज आब नहि भऽ सकै छै। नेक्स्ट, एकटा बृहद संस्था, हाँ बृहद संहिता छै, ओहिमे पोखरिके पूरा ग्रामर छै। अहाँ सब बुझनुक आदमी छी, पढ़ल लिखल छी, बृहद संस्था एवेलेबल छै इंटरनेट पर मे, अहाँ पढ़ियौ कतऽ अंगने छै, कतऽ तटबंध छै, कतऽ ओहिमे गाछ रोपल जेतै, कतऽ भीड़ हेतै, कतऽ सनलाइट एतै, केना की हेतै, सबटा पोखरिके छै। और जँ अहाँके मिथिलाके टूरिज्मके डेवलप करबाक अछि तऽ अहाँके इकोसिस्टमके बैलेंस करबाक अछि तऽ अहाँके ई करऽ पड़त। हम एहिठमा डिफर करै छियै डिपार्टमेंटसँ विथ ड्यू रेस्पेक्ट माननीय मंत्रीके। मिथिला हाट बहुत बढ़िआँ बनल है। मिथिला हाटमे जे फुट पॉइंट फुट आदमी जे जा रहल अछि ओकर कोनो सीमा नहि छै। Welcome कऽ रहल अछि मिथिला अहाँके एहि इनिशिएटिव्सके, चूँकि ओ जे स्पॉट छै से टूरिज्म डिपार्टमेंटके स्पॉट छियै। लेकिन ध्यान राखब जे काल्हिखना हमरा एहन रिसर्चर आबि कऽ ठाढ़ भऽ कऽ कहत जे ओहि पोखरि सङ्गे ओहि ग्रामरके विरोध भेलैए, ओहि ग्रामरके गवर्नमेंट अवहेलना केलकैए, ओकर सेहो ध्यान रखबाक चाही। अहाँ कोनो वाटर बॉडीजके अहाँ डेवलप कऽ सकै छियै, लेकिन वाटर बॉडीजके डेवलप करै लए ओ ठेकेदारके समझबियौ जे वाटर बॉडीजके कंटिन्यूटीमे रहनाइ बहुत जरूरी छै। कंटिन्यूटीमे केना रहतै हम आगू अहाँसँ गप करब। नेक्स्ट, हम अहाँके लऽ चलै छी अंधराठाड़ी, जरसैन, जलसैन्य ओकर नाम छलैए, जरसैन भऽ गेलै, पस्टन, बलिराजगढ़। ई जे एकटा पॉकेट छै ओहि पॉकेटमे कर्णाट वंशीय जे राजा छलखिन हेँ हुनकर पोखरिके एकटा बहुत पैघ सीरीज छनि। 27टा पोखरिके एकटा माला छै, हमरा पासमे पूरा रिकॉर्ड छै, किनको चाही तऽ हम पठा सकै छी। ओहिमे सहस्त्रदल और शतदल नामक कमल भेटल छलैए। सिक्की, कोढ़ला, पहिल बेर सुनलियै हम, विद्या बाबू लिखलखिन ओकरा 16 पीठ कोढ़ला छलैए। ओहिमे सबसँ हल्लुक लकड़ी मानल जाइ छै, झाँप बनै छै ओकरे, मोर बनै छै ओकरे, आ जाल जखन बनै छै तब कोढ़ले लटकायल जाइ छै। हमसब की केलियै कि हमर सबके टूरिज्म ओहिसँ नहि डेवलप भऽ सकै छै, कि हमर अट्रैक्शन ओहिपर नहि छै, कि हम ओकरा 27 टाके एकटा बहुत पॉकेटके रूपमे नहि हम डेवलप कऽ सकै छियै। हम डेवलप कऽ सकै छलियै, लेकिन हम जे कहलहुँ जे नीति आओर सर्किटके तरफ हमरा तरफ ध्यान नहि गेलै, तऽ हमरा तरफ ध्यान जेतै तऽ एहि तरहक काज भेनाइ आ बहुत जरूरी काज छै, नहि तऽ 27 पोखरि भसि जेतै, 27 पोखरि हमरा काजक नहि रहि जेतै। कर्णाट वंशीय पोखरि छै, ओकर कोनो पोखरिके एज 700 वर्षसँ कममे नहि छै। नेक्स्ट, हम कनि इको टूरिज्मके बात करब। तऽ ई जे अहाँ देख रहल छियै जतेक चीज, ओहि चीज गवर्नमेंटके इको टूरिज्ममे छै। ई हम गवर्नमेंटके ओकर जे डॉक्यूमेंट छै ताहिसँ हम डाउनलोड केने छियै, एहिमे सब चीज छै। लेकिन नेक्स्ट हम अहाँके जे इको टूरिज्मके हम कहै छी कनि एकटा विस्तार दैके जरूरत छै। ओहि विस्तारमे हम बरैला लेकके गप करब। 1977 में ओहिमे ओकरा नोटिफाई कयल गेलै, लेकिन ओहिपर काज बहुत कम भेलैए। 3000 हेक्टेयर छलैए ओकर ओकर ओहि समयमे पेरीफेरी, आब मात्र अखन 200 हेक्टेयरमे ओ घोषित छै बरैला लेक। पॉलिटिकल will power के जहाँ तक बात करै छियै, जे जतऽ कतहु पॉलिटिकल वाटर बॉडीज अबैया तऽ सबटा मतभेद छोड़ि दियौ, कहियो नहि भैया ई वाटर बॉडीजके हमरा बचेबाक अछि, ई हमर अगिला जेनरेशनके लेल अछि। अहाँके कजरा धार छै, जगतपुर लेक छै, बहुत तरहक लेक, कछुदा लेक, हम किशनगंजके गप कऽ रहल छी। IOC बहुत बढ़िआँ इनिशिएटिव लेने छै, एकटा बढ़िआँ बोर्ड देखलियै ओहिठमा, बर्ड्स आर मेडिटेटिंग। हमर तऽ बुझू जे एकदम मन गदगद भऽ गेल जखन हम IOC बरौनीमे ओ सेंटर देखै लए गेल रही। गोगा बिल एकटा बहुत बढ़िआँ जगह छै। एकटा हमसब पढ़ै छियै एहि परमे या देखै छियै व्हाट्सएप परमे जे जखन दारूके प्रचार होइ छै विदेशमे तऽ दारू बनबैके ओकरा एकटा टूरिज्म एकटा होइ छै, लऽ जाइ छै लोकके बड़का पार्कमे जतऽ अंगूर तंगूर दुनिया जहान छै। हम एकटा छोट छिन उदाहरण दऽ रहल छी। कुशेश्वर स्थानसँ कनेक दक्षिण चलि जायब तऽ ओतऽ जे मखानके खेती होइ छै ओतऽ डीप हार्वेस्टिंग होइ छै। ओहने मलाह जा सकैए जे बड़ी काल तक नाक मुनैके साहस हुए, सब मलाह ओहिठमा नहि काज कऽ सकैए। हम किया ने डीप प्री हार्वेस्टिंग और पोस्ट हार्वेस्टिंग दुनूके मिला के एकटा टूरिज्मके सर्किट बनाबै छियै जे बाहरके लोग आबै और आबि कऽ ओकरा देखै जे ओ कोन तरहक स्थितिसँ काज भऽ रहल छै। बहुत तरहक डैमके हम नाम लेलहुँ हेँ। नेक्स्ट, हम बहुत समय नहि लब, आब हमरा लगैए जे हम कनि बेसिए समय लऽ रहल छी। नेक्स्ट नेक्स्ट, हाँ, ई जे इसरोके नेशनल वेटलैंड एटलस छै ताहिमे अहाँके इको टूरिज्मके नाम पर मे बिहारके कतेक कोन कोन जगहके ओ देखा रहल अछि तकर हम अहाँके वर्णन केलहुँ हेँ। नेक्स्ट नेक्स्ट, हाँ, आब दूटा चीज पर हम ध्यान देबनि माननीय मंत्री जी के। माननीय मंत्री के ध्यान देबनि 1912 में स्टेट बाइफर्केट भेल छलै बंगालसँ और जॉर्ज पंचम आयल छलखिन हेँ दिल्लीमे, दिल्ली दरबार भेल छलै, बहुत ग्लोरियस हिस्ट्री छै। ओहिठमासँ गेलखिन एके बेर ओ भिखना ठोरी। भिखना ठोरी एकटा सिंपल गाम छै, हमरा लगैए जे गाम की टोलो नहि हेतै। ओकर पॉपुलेशन जे समयमे 1912 में जॉर्ज पंचम गेलखिन, स्पेशल लाइन क्रिएट भेल छलैए ओहिठमासँ नरकटियागंजसँ लऽ कऽ भिखना ठोरी तक। और भिखना ठोरी जे आइ चलि जायब, हम तऽ कमसँ कम 10 बेर गेलहुँ हँ भिखना ठोरी। भिखना ठोरी आइ चलि जायब तऽ ओ मकान ओहिना छै, 2 तल्लाके मकान छै। हमरा लगैए जे 2 लाख रुपैआसँ बेसी खर्च नहि हेतै ओहिमे, रेलवेके छै प्रॉपर्टी ओ। और ओ रमणीक एहन जगह छै जे कहल नहि जा सकैए। लास्ट विलेज छै, ओहि कात नदी छै, नदीके ओहि कात नेपाल छै, नदीके एहि कात भिखना ठोरी भेलै। भिखना ठोरी पर महोदय अहाँके मुश्किलसँ 5 लाख रुपैआ नहि खर्चा हैत, लेकिन वो टूरिज्म के द ग्रेट स्पॉट बनि जायत अहाँके बिहारमे। चूँकि 30 किलोमीटर जंगलके टपि कऽ तखन अहाँ ओतऽ जाइ छियै, ओतऽ टूरिज्मके जते फैक्टर्स छै सबटा इम्प्लीमेंट्स नेचर कऽ रहल छै। अहाँके ध्यान देबाक चाही और एक बेर अपने तऽ कनि जाकऽ देखियौ जे कोन जगह छै ओ, तकर बाद अहाँ ओहिमे अहाँ करबै। हम दोसर ध्यान देबऽ चाहै छी भगवान बुद्ध पर में। बुद्धिस्ट सर्किट 1925 के बाद केना एहिठमा एलैए बिहारमे, बहुत बढ़िआँ ओकर स्टडी कयल छै। हम अहाँके ध्यान आकृष्ट करबऽ जा रहल छी। मुजफ्फरपुरके एकटा सरैया प्रखंडके छोट गाम छै लखीमपुर। लखीमपुरमे भगवान बुद्ध अयला 18 महीना ओहिठमा। अलार कलाम एकटा गुरुजी छलखिन हेँ, हुनका लगमे दीक्षा लेलखिन, मेडिटेशन सिखलखिन। जखन ओ 7 स्टेज तक पहुँच गेलखिन तऽ कहलखिन जे गुरुजी आब की हेतै? तऽ गुरुजी कहलखिन एहिसँ बेसी तऽ हमरा नहि बुझल अछि अहाँके, अहाँ उदक रामपुत लग चलि जाउ अहाँ, जकरा हम आइके डेटमे कहै छी जे हम दीक्षा लेलियै। आब बुद्ध ओतऽ गेला, हुनकर बुद्धके ई पाठशाला छलनि, 18 महीना बुद्ध एतै रहल छलखिन हेँ। इंटरेस्टिंग फैक्ट्स ई छै, जखन हुनका ज्ञान प्राप्त भऽ गेलनि बुद्धके तऽ ओ एलखिन अलार कलामके प्रणाम करै लए। जहिया तक एलखिन अलार कलाम हुनकर स्वर्गीय भऽ गेल छलखिन हेँ। ओही रास्तासँ बुद्ध फेर वापस गेलखिन हेँ। एहिमे ध्यान जेबाक चाही अहाँके, जँ अलार ओहि एकटा छोट विलेजके मुश्किलसँ 200 आदमीके पॉपुलेशन नहि हेतै ओहिठमा, जँ अहाँके पैर पड़ि जाय ओहिठमा, एक दिन अहाँके गाड़ी चलि जाय तऽ ओ लखीमपुर लक्ष्मीपुर गामके भऽ जेतै और ओ जस न सिर्फ बुद्धिस्ट सर्किटमे बिहारके हेतै अहाँके भेटत, बल्कि ग्लोबली अहाँके ओ जसके अहाँ भागी बनब। हम एकटा चीज आओर कहऽ चाहै छी, सरैया मोनके केस स्टडीज। सरैया मोनके केस स्टडीज अहाँ जायब तऽ पोखरिके केना बनायल जाइ छै, राखल जाइ छै, ओकर बहुत सुन्दर उदाहरण अहाँके भेटत। ओहिठमा एकटा गाछ छै, ओकर नाम छै पुत्रजीवी गाछ। कहल जाइ छै जे ओहि गाछ तरमे जे कोनो महिला चलि जाय तऽ ओकरा पुत्र प्राप्ति हेतै। हम नहि कहै छी सब महिलाके जाय लए, हमरा ई बस एकटा here से मे हमरा ई चीज भेटल है। लेकिन जामुनक बोन छलैए ओहिठमा, पाकल जामुन खसै छलैए ओहिमे, ओकर पानि जे छलैए से ओकर समथिंग डिफरेंट छलैए। सिम्पल एकटा सिंगल हमरा केस स्टडीज भरल पूरे बिहारमे जकर पानिके बेतियामे आबिकऽ बेचल जाइ छलैया। आ जँ सरैया मोनके रोहु माछ भेट जाय खाय लए तऽ लोक ओहि लए मारि करै लए तैयार भऽ जाइ छलैया। हमरा ई कहब छलए जे किया नहि सरैया मोन जकाँ पूरा एहिठामका हमर सबटा पोखरि बनि सकै छै। करबाक की छै, पोखरि तऽ पहिनेसँ खुजल छै, कनिक ओकरा निमेरा कऽ देबाक छै, ओकर बृहत संस्थाके अनुसारसँ ग्रामरके ठीक कऽ देबाक छै। नेक्स्ट, अहाँके गामके लोक आओर वेदसँ जोड़ऽ पड़त। आब लोक आओर वेदसँ केना जोड़बै ओहि लए हम पूरा हमर अछि अखनो जे अछि अहाँके एकटा गवर्नमेंट ऑफ बिहारके अखन तुरत तुरत एकटा प्रोजेक्टके हम असफलताके चर्चा हम माननीय मंत्री लगमे कऽ रहल छियनि। एकटा government of Bihar tourist department एकटा बनेलकै जे छठिमे हमसब विदेशके विदेशी सबके बजाबी आ छठि देखाबी हम गंगामे। बड़ा सुन्दर प्रोजेक्ट, बड़ा नीक लगलै। हमहूँसब बड़ा चिन्तित छलहुँ, अरे केना विदेशी एतै, देखल जेतै। लेकिन विदेशी बहुत कम एलै, या तऽ एबे नहि केलै या बहुत कम एलै। किया नहि एलै तऽ माननीय मंत्री ने बजेथिन। ओहि समयमे छठिके समयमे जे हवाई जहाजवला से छै से दिल्लीसँ पटना 30,000 कहतै, के देतै 30,000 रुपैआ? नंबर 2, पैसा देबो दैयो एतै, चूँकि 6 महीना पहिलेसँ बनतै। अहाँके बनबऽ पड़त जे अहाँके अधिकारी जाइ छथि लंदनमे और रोड शो कऽ कऽ चलि अबै छथि, ओहिसँ मिथिलाके पर्यटन या बिहारके पर्यटनके विकास नहि हेतै से हम बुझै छी। अहाँके अपन पॉइंट्स डेवलप पड़त पूरे विदेशके सर्किटमे, जे चीज अहाँके टूरिस्टके डोरिया कऽ आनय मिथिला आ बिहार। आ जाबे तक डोरिया कऽ नहि आनत ताबे तक टूरिस्ट अपना मोने नहि हेतै, किया तऽ अपना मोने जेतै गोवा घुमै लए, अपना मोने जेतै आन ठाम घुमै लए। डेंगू बोखारके प्रचार हम ततेक कऽ देलियै जे लागलै जे आब छठिमे जे एतै टूरिस्ट तऽ ओकरा डेंगू भऽ जेतै। ओ बाबू, बीमारी तऽ सब ठाम छै, कनि कम प्रचार करियौ ने। टूरिज्ममे कनि नेगेटिविटी हेतै तऽ फेर सबटा भस्म भऽ जेतै, से नहि हेबाक चाही। अखनो अहाँके वन वे ट्रैफिक हम पटनासँ जे झंझारपुर जाय चाही तऽ कहत जे दुनू पीठके हमरा भाड़ा दिअ और तखन हम जायब। किछु किछु आब ऐप तैप एलैए, उगना तुगना कोन कोन, तऽ वन वे आबि गेलैए। लेकिन हाँ, लेकिन हमरा ख्यालसँ किया नहि हमसब एहिपर विचार करी भाई, वन वे लिअ, वन वे के दोसर दोसर कनि महगो लऽ लिअ तऽ ओहिसँ टूरिज्मके फ्लो बढ़तै। हमरा हिसाबसँ अहाँके नेशनल हाईवे पर कएटा शौचालय अछि पता नहि, अहाँ सबके तऽ जाइत हैब तऽ चलि गेलहुँ होटलमे या फिर पेट्रोल पंप परमे। पॉलिसी किया नहि बनै छै? एते बड़का नेशनल हाईवे हमरा सबके पूरे बिहारमे भऽ गेलै, इवन इंडियामे भऽ गेलै। एकटा रिसेप्शन सेंटर बनै और कमसँ कम विदेश शौचालय तऽ बनै, ओहिमे कते पाइ लगै छै? 20-20 किलोमीटर पर शौचालय बनै जाय, महिला हेथिन, पुरुष हेथिन, बच्चा हेथिन, जरूरत छै हुनका शौचालय, कमसँ कम दिमागसँ फ्री तऽ हेतै जे कतऽ शौचालय जेबाक अछि। पता नहि पेट्रोल पंप पर ठीकसँ साफ केने हेतै कि नहि हेतै। ओ एकटा शौचालय हमर इमेजके खराब कऽ रहल अछि। गवर्नमेंटके पॉलिसीमे शौचालयके अडॉप्ट करैमे की दिक्कत छै? कोनो दिक्कत नहि छै, हेबाक चाही। हम कनि आब बात खत्म करब। हम बुद्धिस्ट मोनेस्ट्रीजके एकटा केस स्टडीज मंत्री महोदयके सामनेमे राखऽ चाहै छी। अखन नहि राखब तऽ कखन राखब? बुद्धिस्ट मोनेस्ट्रीके केस स्टडीज ई छै जे बुद्धिस्ट सब से अपन पजिया कऽ अनैया बसमे बोधगयासँ, सारनाथसँ बोधगया एलै, बोधगयासँ राजगीर एलै, होइत होइत वैशाली एलै। मोनेस्ट्रीज बनेने छै, मोनेस्ट्रीज किछु नहि छै, ओ जस्ट एकटा लेस देन होटल छियै। आ ओकरा की करतै तऽ गाड़ीके सीधा लऽ कऽ भीतर घुसा देतै और गेट बंद कऽ देतै, कहतै बाहर निकलमे छीन लेतौ सामान, हमर नहि कोनो गारंटी छै। ओ डरे किया निकलतै, बाहर भीतर चलि जेतै। अहाँके टैक्स नहि दैया, ओ होटलके रूपमे प्रॉफिट कमा रहल छै। बुद्धिस्ट जे छै या कोनो विदेशी की देशी, जाबे तक ओ लोकसँ नहि गप करतै, लोकसँ इंट्रैक्शन नहि हेतै, तऽ लोक केना ओकरा प्रोटेक्शन देतै? एकटा बहुत पैघ गैप छै। एकटा केस स्टडीज भेल छलै नालंदामे, एकटा विदेशी लड़की संगे रेप कऽ लेने रहै एकटा कोइ लोकल गामक आदमी। आइ तेसर जेनरेशन छै, ओहि आदमी अखन तक ओकरा बारने छै। तेसर जेनरेशन, हम घर पर गेल छी ओकर, कहलकै नहि नहि एकरा हम बारि कऽ रखबै, ई हमर पूरा इकोसिस्टमके डिस्टर्ब केने अछि। अहाँ जाइ छी एहिठमासँ देवघर अथी लऽ कऽ, कामर लऽ कऽ, एकटा एकटा इकोसिस्टम बनल छै, अहाँके नहि डिस्टर्ब करतै तऽ अहाँके एक आदमीके घाटा हेतै, ओ पूरा सर्किटके घाटा भऽ जेतै। ताहि दुआरे से लोकसँ नहि जोड़तै तऽ पुलिसके ई बातके नहि छै जे सबटा टूरिस्टके प्रोटेक्शन कऽ देतै। प्रोटेक्शन के करतै? लोक करतै। दरभंगा महाराजा ओहि टूरिस्टके प्रोटेक्शन लए एकटा मुसहरके पूरा बस्ती बसेने छलखिन हेँ। अखनो अहाँ जायब कामर लऽ कऽ तऽ ओ मैथिलीमे गीत गबै छै। अहाँके टूरिस्टके और लोकके बीचमे केना इंटरेक्शन हेतै एहि पर पूरा फोकस करबाक चाही। हरेक गाममे जाबे तक नहि हेतै ताबे तक टूरिज्म अहाँके नहि बढ़त। अहाँ हमर बात ध्यानसँ सुनलहुँ, बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भैरव लाल दास जी। धन्यवाद एहि लेल जे अपने ठेलल विषय पर नहि एलहुँ आ तथापि जे विषय प्रस्तुत केलहुँ बहुत ही ज्ञानवर्धक आ हमरा सबके लेल एकटा नव प्रस्थान बिन्दु भऽ सकैत अछि। एहि परिचर्चामे एकटा प्रश्नोत्तर सत्र सेहो लेबाक छलै किछु संक्षिप्त। बुझाइ छै जे बहुत किछु प्रश्न तऽ भैरव लाल जी स्वयं राखि देलखिन एहिठाम। तऽ हमसब एखन पहिले हमरा सभक मुख्य वक्ता आजुक समारोहक अतिथि जे मिथिलामे परिचयके मोहताज नहि छथि, सब गोटे हमसब नीक गोटे जानै, नीक जकाँ जानै छियै। एकटा समृद्ध राजनीतिक पृष्ठभूमिवला परिवारसँ अबैत छथि, बिहार सरकारमे बहुत दीर्घ अवधिसँ मंत्री छथि, गन्ना मंत्रालय, आपदा प्रबंधन मंत्रालय, ग्रामीण विकास मंत्रालय सबसँ होइत एखन उद्योग आ पर्यटन एहि दुनू मंत्रालयके काज देख रहल छथि। तऽ हम आमंत्रित करब आदरणीय श्री नीतीश मिश्र जीके, कृपया मंच पर आबी आ अपन वक्तव्य राखी। बहुत धन्यवाद रितेश जी। हम ई मानि कऽ आयल छी कि अपन परिवारमे चर्चा भऽ रहल है और धन्यवाद देबनि आदरणीय विजय बाबूके जे हमरा लगातार सम्पर्कमे रहैके नहि अहाँके आबैके अइ और अहीँके दुनू विभाग पर चर्चा अइ तऽ अहाँ अवश्य आबी। और हमरो एहन कोनो मंच नहि भेटल रहए कि जाहिमे जे किछु काज कऽ रहल छी विशेष तौरसँ मिथिला लए कि किछु अपने सबसँ हम साझा कऽ सकी। मंच पर उपस्थित हमर सबके अभिभावक आदरणीय विजय चंद्र झा जी, राजकिशोर जी, जिनकर अपने सब बहुत डिटेल IT के संदर्भ में अपने विचार सुनलिए, आदरणीय भैरवलाल दास जी एकटा बड़ पैघ अनुभव राखै छथि विभिन्न क्षेत्रमे और हमेशा कोना किछु बढ़िआँ भऽ सकै ओहिमे हमेशा प्रयासरत रहै छथि, शिक्षाविद अविनाश जी जे विशेष तौरसँ सिक्किमसँ अयलाह और हमर प्रसन्नता भेल कि टूरिज्म पर PhD भेल छनि हुनकर, और संचालन करैत रितेश पाठक जी और अपने सब तमाम सम्मानित बुद्धिजीवीगण। कोना प्रारंभ की करी की कही, लेकिन किछु प्रश्नसँ शुरू करब हम और हमर प्रयास रहत कि कनिक इंटरैक्टिव राखी। काल्हि बिहार लए एकटा बड़ पैघ दिन रहै। हम अपने एहन की काल्हि पैघ भेलै, केओ किछु कहि सकै छियै? कहियौ। कतेक के जानकारी नहि छै बात के, कनि हाथ उठायल जेतै ईमानदारीसँ जिनका जानकारी नहि छनि। 2 दिवसीय निवेश के कार्यक्रम रहे बिहार बिजनेस कनेक्ट। धन्यवाद अपने के कि अपने के जानकारी है। और बिहार में 2 विभाग उद्योग और पर्यटन, और ये दोनों एहन विभाग के जिम्मेदारी हमरा भेटल है कि हम जतऽ बिहार से बाहर जाइ छी तऽ बिहार परसेप्शन के शिकार छै। और हम हमेशा कहै छी कि Bihar has been victim of perception. बहुत गोटे के मन में धारणा बिहार के बारे में बनल छै, जखन ओ बिहार एको बेर गेल नहि छथि लेकिन मन में बैसल छनि कि बिहार ऐसा है वैसा है। और ओहिमे बिहार में निवेश आवे, बिहार में पर्यटन बढ़े, एहिमे हमरा प्रयास करैके रहै। तऽ लगातार प्रयास कऽ कऽ एकटा एहन माहौल बनबैके प्रयास केलहुँ। पिछलो साल निवेश के सम्मेलन भेल रहै, लगभग 53,000 करोड़ के प्रस्ताव आयल रहै। और एहि बेर जे काल्हि समाप्त भेलैए तऽ 1,80,000 करोड़ के निवेश के प्रस्ताव जाहिमे MOU sign भेलैए सरकार के संगे। आब एकर हमर सबके जवाबदेही है कि एकरा एग्जीक्यूट कऽ कऽ एकरा प्रोजेक्ट और कार्यान्वित हमसब कराबी। बिहार में इतिहास में निजी निवेश में एतेक पैघ MOU आइ तक नहि भेलै। तऽ बिहार के एकटा हम काल्हि इएह जखन केओ पूछैत रहथि कि क्या होगा इसमें, अहाँ मतलब कोन संदर्भ में एकरा कोना देखै छियै, तऽ हम इएह कहलियै कि एक बिहार के नए औद्योगिक युग की शुरुआत हो रही है। और आब अखनो किछु लोकके कंपैरिजन अगर करब तऽ लागत कि नहि उस राज्यमे तऽ एतेक आबैए, बिहारमे की आयल। लेकिन जे राज्यमे निवेश बेसी या MOU बेसी आबै छै ओकरो कहियो शुरुआत भेल हेतै। हमसब लेट स्टार्टर छियै, एहिमे कोनो एडमिट करैमे कोनो नहि छै। हमसब बहुत पाछू छी अखनो, राष्ट्रीय स्तर पर देखल जेतै या अलग राज्यसँ तुलनामे देखल जेतै, लेकिन बड़ पैघ कदम हमसब बढ़लहुँ हेँ काल्हि 1,80,000 करोड़के प्रस्तावके लऽ कऽ। आओर ई बिहारके विभिन्न हिस्सा ले छै, ई कतहु कखनो नहि छै कि अहाँ कोनो खास हिस्सा लै छै या खास जिला लै छै। जे प्रस्ताव एलैए बिहारके प्रायः सभी जिलाके किछु ने किछु लाभ जरूर भेटतै। आओर हमर सबके पॉलिसी एहन अइ, हमर सबके नीति एहन अइ कि लोग आकर्षित भऽ रहल छथि। आओर आगू वला समयमे निश्चित तौरसँ ई जखन हमसब 1,80,000 पर एलहुँ हेँ, पिछला बेरसँ 3 गुनासँ बेसी राशिके एम भेलैए, तऽ आगू जे हेतै तऽ एहिसँ पैघ हेतै। दोसर प्रश्न एकटा हम पूछब, किनको ई जानकारी अइ कि हम उद्योग आ पर्यटन मंत्री कतेक दिनसँ छी? 2 साल, 3 साल, 4 साल, 5 साल? जे 3 महीना कोड ऑफ कंडक्टमे हमर चलि गेल, तऽ हम टेक्निकली 7 जूनसँ हम मानै छी और आइ हमसब छी 21 दिसम्बरके। तऽ कोड ऑफ कंडक्ट भेल रहै समाप्त 7 जूनके, 15 मार्चके शपथ लेलहुँ एहिबेर 9 वर्षके अवधिके बाद। 2015मे रही अन्तिम फरवरीमे, 9 साल तक, 4 साल तक विधायको नहि रहलहुँ, लेकिन 5 साल, और फेर 15 मार्च 2024के शपथ लेलहुँ और वएह दिन कोड ऑफ कंडक्ट लागू भऽ गेल रहै। तऽ प्रैक्टिकली अगर देखल जाय तऽ 7 जूनसँ कार्य प्रारम्भ केलहुँ हेँ और 7 जूनसँ प्रारम्भ केलहुँ, 11 जूनके हमर पहिल इन्वेस्टर्स मीट रहै फर्स्ट। और अखन तक हमरा लागैए पर्यटन और उद्योग अगर हम मिला ली तऽ 15सँ बेसी 6 महीनाके अन्दरमे इन्वेस्टर मीट केलहुँ, जाकऽ बात केलहुँ। बहुतके लागैत रहै कि इन्वेस्टर मीटमे क्या होता है, लोग क्यों करते हैं, लेकिन हर एक जगह जाके कि वाई बिहार, बिहार क्यों, क्या नहीं, बिहारके की एडवांटेज छै, बिहार लोग किया आबै, तऽ ई करैके प्रयास केलहुँ। समय नहि कहब, मतलब कतेक अब देर अब अपने सब एतऽ रहै लए चाहब, लेकिन हमर प्रयास रहत जे किछु एहन विशेष केलहुँ हेँ ओ जरूर अहाँके बताबी। बाबा विद्यापतिके आदरणीय विजय बाबू जिक्र केला, कतेक गोटेके ई जानकारी रहै या कतेक गोटेके जानकारी नहि रहै से हमरा कहू कि विद्यापतिके डीहके हुनकर स्थान पर किछु निर्माण कार्यके स्वीकृति भेटल है, कतेक गोटेके जानकारी नहि अइ से कहू हमरा ईमानदारी से। कोनो एहिमे कोनो परीक्षा थोड़े छै कि जिनका जानकारी नहि अइ कि एहन कोनो काज भऽ रहल है। आ उगना महादेवमे लगभग 14.5 करोड़के राशिके स्वीकृति भऽ गेलै, ई किनका जानकारी नहि अछि अपनेके? एकटा हमसब प्रयास केलहुँ पर्यटन विभागमे, मेरा प्रखंड मेरा गौरव, माई ब्लॉक माई प्राइड, 2 अक्टूबरके एकर शुरुआत केने रही आ 15 नवम्बर तक एहिमे लोकके अपन प्रखंडके कोनो एक स्थानके बारेमे ओकर फोटो, ओकर वीडियो डालैके अवसर देलहुँ, कियाकि हमर सोच रहै कि हरेक प्रखंडमे किछु ना किछु विशेष छै और एकटा ई माध्यम भेटै सबके कि सबके लागैए कि नहि प्रमुख स्थान सम्मुख स्थानके विकास होना चाहिए, नहि भऽ रहल है तऽ ई विभाग लगाबै। किनकाके जानकारी, कतेक गोटेके जानकारी रहै एहि प्रयासके? अहाँ सब 3-4 आदमी। अब ई एकटा मौका रहै जेना हमसब, अच्छा चलू एक आर फेर आगू पूछै छी। एकटा बड़ पैघ पॉलिसी हमसब आनलहुँ अखन किछु दिन पहिने, ओकर नाम छै मुख्यमंत्री home stay policy, chief minister home stay policy. Home stay policy की छै? विभिन्न राज्य जेकर पूरा पूर्ण इकोनॉमी टूरिज्म पर चलै छै, तऽ बहुत जगह जतऽ होटल उटल ओतेक नहि होइ छै तऽ लोग निजी आवासो दै छै, जेना bed and breakfast, B N B सब अपने सब सुनैत हेबै। तऽ एहन एकटा पॉलिसी हमसब आनलियै, एकर जानकारी अइ अपने सबके 2-3 गोटेके? अखन जेना स्वच्छताके बात भेलै, बिहारके लगभग अगर हम सही छी तऽ 31 एहन प्रमुख स्थान जतऽ टूरिस्टके फ्लो बहुत बेसी छै और ओतऽ जन सुविधा केंद्र बहुत डिप्लीटेड कंडीशनमे एकदम मेंटेन्ड नहि अइ, जाय लायक नहि अइ। नहि, जतऽ छै से हम कहि रहल छी, जतऽ छै बनल तऽ ओकरा ठीक करै लए या रख रखाव करै लए अखन हमसब किछु दिन पहिने सुलभ संस्थाके सङ्गे एकरारनामा कऽ कऽ मंत्रिपरिषदसँ निर्णय लऽ कऽ मेंटेनेंसके जिम्मा हुनका देलियनि हँ। आब 2-3 दिनमे हुनकर सङ्गे एग्रीमेंट हेतै। जानकारी अइ अपने सबके किनको? आब ई हमर कहैके अभिप्राय इएह अइ कि जे काज हमसब कऽ रहल छी, अगर अपने सब जानकारी नहि राखबै, सेहो सोशल मीडियाके समयमे, तखन तऽ हमसब इएह खाली परिचर्चे पर रहि जेबै। भैरव बाबू जतेक बात कहला अखन, एहन बहुत चीज छै जाहिपर हमसब काज कऽ रहल छी। और आइ जेना हम बता दी, अगर आब हमरा अगर हमरा अनुमति देब तऽ पर्यटन पर अगर हम किछु विशेष कहब कि की की केलहुँ हेँ, अगर भऽ सकै 2-4 टा तऽ हमरो PPT तैयार रहै, लेकिन हमरा फेर बुझायल कि मतलब आब करी नहि करी, व्यवस्था रहै नहि रहै, अखनो आनने छी, लेकिन जे हम अपन स्मरण शक्तिसँ हम याद कऽ कऽ अपनेके कहै छी। विद्यापति डी के स्वीकृति भऽ गेलै, लगभग 16.5 करोड़ के ओ योजना टेंडर भऽ गेलै। उगना महादेव ओकरो टेंडर भऽ गेलै। बाबा विदेश्वर स्थान, शांतिनाथ महादेव मंदिर, सीतामढ़ी में माँ जानकी के नाम पर एकटा होटल रहे, बहुत पर्यटन विभाग के बहुत जीर्णशीर्ण अवस्था में 29 करोड़ के स्वीकृति कऽ देलहुँ। सीतामढ़ी में माँ जानकी के ओतऽ सीतामढ़ी में बढ़िआँ होटल बनत। सिंहेश्वर स्थान में होटल बनि रहल है। सबसँ पैघ भारत सरकारसँ हमरा सबके एकटा बैठक भेल रहै शिलांग में, पूर्वी क्षेत्र के राज्य के, और ओहि समय में अपन पर्यटन मैप हमरा सबके प्रस्तुत करैके रहै भारत सरकार के आदरणीय मंत्री जी के समक्ष। हम सब ओहिमे पूरा बिहार के रोड मैप प्रेजेंट केलिए और हमरा सबके कहल गेल कि सेंट्रल असिस्टेंससँ, केंद्रीय सहायतासँ अहाँ सबके 2टा प्रोजेक्ट भेटत, जल्दी प्रोजेक्ट पठा कऽ बना कऽ पठबैके। 98 करोड़ में सहरसा में मत्स्यगंधा झील में के ओकर सौंदर्यीकरण और ओतऽ ग्लास ब्रिजो के प्रस्ताव छै बनेके, ओकरो टेंडर भऽ गेलै, सैंक्शन भऽ गेलै, कैबिनेटसँ अप्रूवल भऽ गेलै। और सबसँ पैघ भारत सरकारसँ अप्रूवल भेटल, 5 दिन के अंदर में राज्य सरकारसँ मंत्रिपरिषदसँ स्वीकृति भेटल, 2 दिन के अंदर टेंडर भऽ गेलै। आसनपुर कुपाहा कोसी महासेतुसँ ठीक पहिने रोड साइड एमेनिटीज़ के बात भेलै, 29 करोड़ के रोड साइड एमेनिटी के स्वीकृत कऽ चुकल छी, टेंडरो भऽ गेलै ओकर। अगर फेर इम्हर आर आगू हमसब बढ़ी तऽ बाबाधाम मिथिलासँ प्राय लोक जाइ छथि, हरेक जगहसँ जाइ छथि। तऽ हमर मोनमे रहै कि नहि जे कष्ट होइ छनि लोकके, तऽ जे पर्यटन विभागके किछु सुविधा ओतऽ बनल छै, खाली सावन महीनामे नहि रहै, ओकरा 365 दिन करैके प्रयास करियौ कि लोक हमेशा जाइत रहै छथि। सेहो व्यवस्था हमसब केलिए कि जे किछु किछु केन्द्र हमर सबके परमानेंट ओतऽ अइ, तऽ ओतऽ एकटा बेसिक व्यवस्था रहै। और असरगंजमे अखन एकटा बहुत पैघ कांवरिया सबके ठहरै लए लगभग 14.5 करोड़ रुपया के योजना के स्वीकृति के लिए टेंडरो ओकर भऽ गेलै। सबसँ पैघ हमरा लागैत 3 कि 4 हम सर हमरासँ छूटि रहल है, माँ कात्यायनी खगड़ियामे हुनको प्रोजेक्टके स्वीकृति हमसब दऽ देने छियै। अखन हमसब विद्यापति जी के विद्यापति नगर समस्तीपुरमे ओकर काज कऽ रहल छी कि जमीनके किछु कागज अखन हमरा सबके प्राप्त नहि भेटल है, प्राप्त नहि भेल है, तऽ ओकरो स्वीकृति भऽ जायत। माँ सीता पुनौरा धाम 50.5 एकड़ जमीन अधिग्रहण करैके प्रस्ताव स्वीकृत कऽ देलहुँ, 120 करोड़ रुपया जे सैंक्शन कऽ देलियै और 120 करोड़ रुपया स्वीकृति। और हमरा लागैए 6 महीनासँ कम समयमे जे अधिग्रहणके पूरी कार्रवाई छै से भऽ जेतै। और आइ आदरणीय श्री निपेंद्र मिश्र जी जे अयोध्या राम मंदिर निर्माण समिति के अध्यक्ष छथि, उनका से आइ हम और पर्यटन विभाग के सचिव आइ हम दुनू गोटे भेंट कऽ के एलियै ये और हमर सबके की प्रस्ताव है और कोना अयोध्या राम मंदिर के तर्ज पर माँ जानकी के मंदिर हमसब बनाबी, उनका से आइ मार्गदर्शन हमसब लेलियै ने और ओहि दिशा में बहुत तेजी से हमसब काज कऽ रहल छी। और लेकिन एकटा कमी हमरा लागि रहल है कि जतेक कऽ रहल छी शायद ओतेक जानकारी नहि अइ सबके, और लेकिन हमरा लागैए कि जानकारी राखल जाय, दुनू तरफ दुनू फायदा होइ छै कि एकटा अहूँके प्रसन्नता हैत कि किछु काज भऽ रहल है अपन गाममे, अपन माटिमे, अपन राज्यमे, और दोसर अगर लागैए कि किछु कमी रहि रहल है, किछु छूटि रहल है हमरा सबसँ, तऽ सेहो अहाँ सब साझा कऽ सकै छी। बहुत सर्किटके बात भेल, हमसब प्रयास कऽ रहल छी। चाहे अखन जे हम सब किछु अखन प्रयास प्रारम्भ केलहुँ हेँ, ओहिमे मंडन मिश्र धाम और माँ उग्रतारा के परियोजना बनि गेल है। जमीन के कागज नहीं आयल है डीएम सहरसा से, तो स्वीकृति हम सब कऽ देबै। ओकर अलावा उच्चैठ भगवती में सेहो प्रयासरत छी कि जमीन के ओतऽ किछु कठिनाइ छै, कियाकि एकटा नेशनल हाईवे बनि रहल है 527 जे माँ उच्चैठ भगवती से माँ उग्रतारा के कनेक्शन हेतै ओहिसँ, ओहो प्रयास कऽ रहल छी। और जतऽ मंडन मिश्र जी, शंकराचार्य जी और भारती जी के शास्त्रार्थ भेल रहै, ओ जगह एकटा भावना रहै लोकके कि नहि ओतऽ किछु काज होइके चाही, तऽ ओकरो पर काज कऽ रहल छी। बाबा लक्ष्मी गोसाई के बारेमे ओहो बहुत सुझाव आयल, ओहो पर काज कऽ रहल छी। आईची जी के जे स्थल छै ओकरो पर किछु काज पर हमसब लागल छी। और एकटा वृहद शिव सर्किटसँ जे चाहे ओ कुशेश्वर स्थानसँ लऽ कऽ सिंहेश्वर स्थान तक होइ, ओहिमे किछु विकासके किछु काज होइ। और बिहारके हरेक क्षेत्रसँ, चाहे ओ भागलपुर होइ, कटिहार होइ, जतऽ जतऽ, चाहे पूर्वी चंपारणमे सोमेश्वर धाम होइ, मतलब हरेक जगहके प्रयास कऽ कऽ, कियाकि पोस्ट कोविड रिलीजियस टूरिज्ममे बहुत बूम एलैए और ओकरा टैप करै लए किछु फिगर अपने सब लगायल फॉरेन टूरिस्टके या जे डोमेस्टिक टूरिस्ट छथि, तऽ डोमेस्टिक टूरिस्टके टैप करैके बहुत प्रयास हमसब कऽ रहल छी। और ओहिमे रिलीजियस टूरिज्म एकटा बड़ पैघ सेक्टर अइ। हम हरेक जगह धन्यवाद दै छी सोशल मीडिया इन्फ्लुएंसर्सके। अपने सब कोनो दृश्य करमचत डैमके देखलियै यऽ कि कैमूरके देखलियै यऽ? बहुत सुन्दर, ओतऽ देखबै तऽ लागत नहि कि ओ बिहार है। और ओतऽ एडवेंचर टूरिज्मके ओतौ भारत सरकार से 50 करोड़ के योजना स्वीकृत भेलै, जेना सहरसाके भेलै वएह ढङ्गसँ ओतौ भेलैए। तऽ ओतऽ इको टूरिज्मके बड़ पैघ सेंटर हमसब बना रहल छी। पटनामे अखन 3टा हमरा लागैए जनवरी फर्स्ट वीकमे 3 बड़ पैघ 5 स्टार के प्रपोजल लऽ कऽ हमसब आबि रहल छी पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप पर। अंतिम एकटा बैठक खाली रहि गेलै, ओहि स्वीकृतिके बाद पटनोमे 3टा नया 5 स्टार होटल जे पब्लिक प्राइवेट पार्टनरशिपमे हेतै ओकर शुरुआत, मतलब ओकर टेंडर प्रक्रिया प्रारंभ हेतै। और जिलोमे टूरिज्म पॉलिसी पहिने नहि रहै, अपने कहलिए कि अंतिममे अइ, पहिने तऽ टूरिज्ममे पॉलिसीए नहि रहै, तो आब कम से कम पॉलिसी अइ। और पॉलिसीमे सुझाव अखन किछु दिन पहिने हमसब एकटा बैठक केने रहियै, ओहिमे टूरिज्म पॉलिसीमे की चेंजेस होइके चाही, कियाकि अखन शुरुए भेलैए तऽ बहुत स्वाभाविक छै कि बहुत फीडबैक एतै, तऽ ओहिमे हमसब किछु जे आवश्यक चेंज छै से हेतै। और जिलो स्तर पर ठीक होटल आबि जाय और ओहिमे हमसब प्रयासरत छी। और ओहिमे जे संशोधन करैके हेतै, कियाकि जिलामे 5 स्टार अखन नहि हेतै, लेकिन अगर हमर सबके टूरिस्ट फ्लो बढ़ैए, बड़ पैघ जवाबदेही है कि अगर टूरिस्टके संख्या बढ़ै छै तऽ हमरा इंफ्रास्ट्रक्चर चाही, इंफ्रास्ट्रक्चर नहि रहत तऽ टूरिस्ट फ्लो नहि बढ़त। और हमरा सबके संगे प्रॉब्लम है कि टूरिस्ट जे आबै छथि ओ स्टे नहि करै छथि, मतलब अगर हमरा कतहु जाइके दर्शन करै लए तऽ हम दर्शन केलहुँ और जे हमरासँ तुरन्तमे हैत हम वापस लौटै लए हम चाहै छी। तऽ हमसब एहिपर काज कऽ रहल छी कि अगर केओ टूरिस्ट जाइ छथि तऽ जरूर रुकथि। सैनिटेशनके बात अपने कहलियै, और हम ऑयल कंपनीज, कियाकि पेट्रोल पम्पके एकटा एक्सेस छै हरेक जगह, और ऑयल कंपनीजके संगे हमरा लागैए 2-3 राउंडके बैठक भऽ चुकल अइ, जे बिहार टूरिज्म कॉरपोरेशन और जे जतेक ऑयल कंपनीज जिनकर रिटेल आउटलेट्स छै हुनकर संगे एकटा MOU करैके कि अहाँ बेसिक जे एकटा पब्लिक कन्वीनियंसके एकटा सेंटर अपने बनबियौ, किछु यूटिलिटी स्टोर दियौ, किछु मेडिसिन शॉप दियौ। हुनकर मैंडेट छनि, हुनका करैके छै, लेकिन ओ सब करै नहि छथि। तऽ ओहिमे हम कहलियै कि अगर हमरा सबके एकटा स्कीम फॉर्मुलेटो करैके, तऽ हमसब एकटा टूरिज्ममे हमसब एकटा स्कीम फॉर्मुलेट करी, और अगर आवश्यक होइ तऽ जे ओकरा अवेल करै लए चाहै छथि। और ओनाहिए जे हमर टूरिज्म पॉलिसी अइ, वेस्ट साइड एम्यूनिटीके लए शुरू करै लए बहुत युवा सब आगू आबि रहल छथि, उद्यमी आगू आबि रहल छथि, जे अपन स्मॉल सेटअपमे, चाहे ओ छोट होटल होइ या एकटा कतहु देखबै तब NHO पर बहुत विस्तार भऽ रहल अइ। और जिनका जिनका जानकारी, बल्कि हम तऽ अपने सबके कहब कि जानकारी जरूर साझा करियौ, ऑनलाइन उपलब्ध अइ जे टूरिज्म पॉलिसी अइ, ओ जानकारी अपने जरूर साझा करियौ। तो हमर प्रयास है अब जहाँ तक मिथिला आर अपने के किछु जानकारी दऽ दी। कामेश्वर संस्कृत विश्वविद्यालय में लाइट एंड साउंड के किछु कार्यक्रम हमसब प्रारंभ करे के प्रस्ताव अखन VC के NOC ले इंतजार में छी। हमर पूरा प्रोजेक्ट बनि कऽ राखल है, वाइस चांसलर से NOC हमरा भेट जाइए तऽ दरभंगा में लाइट एंड साउंड के बहुत वृहद एकटा कार्यक्रम, बहुत लोग के डिमांड रहे कि जे फोर्ट के जे पोटेंशियल छै जे एतऽ होइके चाही, तऽ ओकरो लए हमसब छी प्रयासरत। अगर वीसी के एनओसी हमरा भेट जाइए, अपने सब जे प्लान जे अइ कि एतेक होइके चाही, विश्वविद्यालय अलग बनि जाय, ओहिपर तऽ हम अखन नहि कमेंट कऽ सकै छी, लेकिन हमरा लग अखन जे सिचुएशन जे परिस्थिति अइ ओहिमे हम बेस्ट की कऽ सकै छी ओहिमे हम करैके जरूर प्रयास कऽ रहल छी। फसाड लाइटो लए कि कोना जे कैंपस अइ पूरा ओकरा कोना ओकर वॉल्सके हम लाइटिंग किछु कऽ दी कि जे सुन्दर लागे, किछु भव्य लागे, ओहोमे प्रयासरत छी। लेकिन चाहे ओतऽके इश्यू होइ बहुत जगह या राजनगरके होइ, तऽ किछु अपने जानकारी अपनेके अछि, कियाकि पूरा स्वामित्व नहि अइ, लेकिन ओकर अलावो बलराजगढ़मे जेना एएसआई के प्रोटेक्टेड साइट छै तऽ बहुत किछु हमसब नहि कऽ सकै छी, लेकिन राजनगर और बलिराजगढ़ ले हम स्वयं ओतऽके अंचलाधिकारी से बात कऽ कऽ कि आसपास कहीं भी ज़मीन है तो थोड़ा उपलब्ध करा दीजिए कि हम बेसिक एम्यूनिटीज़, एक फैसिलिटीज़, एक छोटा कैफेटेरिया, कुछ रेस्ट रूम ओतऽ बनबै लए चाहै छी। देखै छी अगर ओ आबि जाइए तो मतलब एक तरहसँ कही कि हमर भाव ई अइ कि जे हमर सबके पोटेंशियल है, चाहे रिलीजियस टूरिज्म के या इको टूरिज्म के, वाटर टूरिज्म बहुत बढ़िआँ बनि रहल है। हमरा सब लग टाइगर रिजर्व है, कतेक बुझल है कि वाल्मीकि टाइगर रिजर्व बहुत पैघ एकटा टाइगर रिजर्व हमरा सबके है। 12 बर्ड सैंक्चुरीज हमरा सबके है। बहुत मैंडेट टूरिज्म डिपार्टमेंट के नहि छै, बहुत काज ओहिमे फॉरेस्ट विभाग के माध्यम से होइ छै, लेकिन टूरिज्म और फॉरेस्ट प्रयास कऽ कऽ हमसब मिल कऽ किछु अगर बेसी से बेसी कऽ सकी तऽ प्रयास कऽ रहल छी। लेकिन एकटा बात तऽ जरूर हम कहब, साल दू साल पहिने शायद बिहार टूरिज्म के चर्चो नहि होइत हैत, आब हरेक व्यक्ति में जिज्ञासा है, जितेक रिक्वेस्ट हमरा आबि रहल है, ई जगह को डेवलप कर दीजिए, वहाँ पर ये कर दीजिए, ये फैसिलिटी क्रिएट कर दीजिए। एटलीस्ट हम सब आब लागैए कि बिहारो में टूरिज्म पोटेंशियल अइ और हमहूँ सब आब धीरे धीरे उस संभावना के टैप करे लए चाहै छी, पहिने नहि रहै। और ई चर्चा जतेक होइ छै ने, देखियौ, और नेगेटिविटी या बिहार के छवि बनबै में हमहूँ सब जिम्मेदार छी। जे रील्स अपने सब देखबै, हमर सबके यूथ बिना जवाबदेही के बना दै छथि, लेकिन ओ रील्स के की इम्पैक्ट पड़ै छै दोसर पर, या अगर अहाँके कोनो OTT पर कोनो सीरीज बनि जाइ छै, भले ओ 20 साल के कहानी पर पहिने वाला पर बनल होय, लेकिन ओकर रेलेवेंसी लोकके आइ बुझाइ जाइ छै कि बिहार जाएंगे तो ऐसा हो जाएगा। लेकिन हमर सबके कोशिश होइके चाही कि नहीं, बिहार के पॉजिटिव चीज के बारे में हम सब बताबी। हमरा सबके क्या आनंद आवे में कि नकारात्मक चीज पर हमर और अहाँके बेसी ध्यान जाइए। अगर एकटा स्थान नहीं भेल मानि लिअ कोनो काज, हम ओकरा बेसी चर्चा करै छी और 9 जगह के जे काज भऽ गेलै ओकरा चर्चे नहि करै छी। ई ह्यूमन साइकोलॉजी छै, से भऽ सकै हमहूँ एना करैत हैब, लेकिन अखन हमरा सबमे कियाकि जे कहि हमसब we are at a very nascent, बहुत शुरुआती स्टेज पे छी, नेसेंट स्टेज पर छी, चाहे इंडस्ट्री हो या टूरिज्म। हम राजस्थान या गोवा जेना डेवलप्ड नहीं छी टूरिज्म में, और हमर सबके व्यवहारों में जे बिहेवियरल चेंज के आवश्यकता है। नालंदा के उदाहरण अपने दिलिए, अगर हमर इकोनॉमी से और हरेक चीज हम कतेको मंच से किछु कहि दी ना, एवरीथिंग हरेक चीज जुड़ल है अहाँ के इकोनॉमी से, अगर अहाँ के इनकम जनरेशन से। अगर केकरो ई बुझा जाए कि नहीं एहिसँ हमर आमदनी बढ़त, देखियौ कोना बिहेवियर नहि चेंज होइ छै। टूरिस्ट की चाहै छै? रिकग्निशन, बढ़िआँ सुविधा। अहाँ से केओ मदद मांगैए तऽ अहाँ ओकरा जाके बतबियौ, बनस्पत कि अहाँ ओकरा तंग करै छी। तऽ ई हमरा और अहाँके जवाबदेही सामूहिक रूपसँ लैके आयत। और जतेक हमर सबके इष्ट मित्र छथि चारू तरफ, अहूँ कहियौन कि नहीं आप चलिए एक बार बिहार घूम के आइए। जे कहियो बिहार नहीं गेला है उनका कहियो कि नहीं जाके आप 2 दिन देख के आइए। और सबसे बड़ी बात मतलब बिहार के बदलल छवि के एम्बेसडर हम और अहीं हैं। जाबे तक हम सब अपने एते क्रिटिसाइज करै छी अपन व्यवस्था के, अपन सिस्टम के, सब चीज के, अपन घर के लोग प्रशंसा करै छी, लेकिन हमरा सबके आनंद आबैए कि नहीं सब खराब है, सब बेकार है। अब MOU sign भेलै, अरे ई तऽ MOU है, अरे भाई MOU कहाँ होइत रहे अहाँके? तो let's talk positive about Bihar. ई हमरा और अहाँ में मतलब होइते नहीं छै। ई हमर सबके कलेक्टिव रिस्पॉन्सिबिलिटी है। आइ हम मंत्री जी काल्हि नहीं रहब, लेकिन बिहार तो हमेशा रहत। बिहार के जे टूरिज्म के संभावना छै वो हमेशा रहत, लेकिन हमरो और अहाँ के रिस्पॉन्सिबिलिटी है सब चीज सरकार पर छोड़ि दियौ, सब चीज मंत्रिये करत, सब चीज मुख्यमंत्रिये करता, ई एहन कोनो सिस्टम नहीं चलै छै। बहुत पैघ स्टेट्स में जेबै जतऽ के पूर्ण संपूर्ण इकोनॉमी थ्राइव करैए टूरिज्म पर, ओ एक तरह से ऑटो पायलट मोड पर चलै छै। नॉर्मली बनल छै, ओकर इकोसिस्टम बनल छै, ओकर एहन एनवायरनमेंट बनल छै कि केकरो कोनो दिक्कत नहि छै। ओ हमरा सबके प्रयास करैके चाही। और जहाँ तक, और हम हमेशा कहै छी, देखियौ हम पास्टके नहि चेंज कऽ सकै छी। आब जे बीत गेलै समय बीत गेलै, हमरा सबके आनन्द आबैए वएह पर चर्चा करैमे। अरे आगूके बात कयल जाय ने, अखन हम छी, अहाँ कहियौ अहाँके अगर सुझाव अइ कि नहि ई काज करियौ, तऽ अहाँ कॉन्ट्रीब्यूट करियौ, अहाँ सुझाव दियौ हमरा कि नहि अहाँ इहो कऽ सकै छी, एहिसँ बिहारके लाभ है। नहीं हुआ कुछ नहीं होगा, नहीं हमरा सबके आगू। और मानि लिअ अगर हमर समय जे रहै ओ गेल, अगर हमर बाद वाला केओ जेनरेशन आबि रहल है तऽ ई तऽ बहुत महत्वपूर्ण छै ने कि हुनका की ट्रांसफर हम करै छी। ओ सोच हमरा नहि आबैए, तऽ हमरा ओ सोचैके चाही। तऽ पर्यटन पर कियाकि हमे बहुत समय अब लेलहुँ, अब उद्योग पर किछु जानकारी अपनेके देब हम। ई देखियौ सबसँ पैघ होइ छै कि उद्योग नहि छै। साबत तक जाबत तक इंफ्रास्ट्रक्चर नहि रहत, कतहु इंडस्ट्री केओ निवेशक नहि आयत। जेकरा 2 रुपया हम और अहाँ केओ 2 रुपया खर्च करैसँ पहिने 10 बेर सोचै छी। और हमसब उम्मीद करब कि कोई निवेशक कहीं चला जाए। हमर टास्क है बिहार में निवेश आनी। अब अहाँ पूछबै इस जिला में नहीं हो रहा है, उस जिला में नहीं हो रहा है, पहिने हम बिहार तऽ आनी। अगर आइ गया में इंडस्ट्रियल कॉरिडोर के स्वीकृति हमरा भेटल है और ओहिमे संभावना है कि 25,000 करोड़ के निवेश एतै, 1,10,000 से बेसी नौकरी के सृजन हेतै। गया और आमस एक्सप्रेस हाईवे बनि रहल है जे दरभंगा और गया के मतलब नॉर्थ और साउथ के जोड़ि देतै, तो एकरा फायदा खाली गया के हेतै कि संपूर्ण बिहार के हेतै? आइ तो बिहार में इंडस्ट्रियल कॉरिडोर कहाँ रहे? आब 1700 एकड़ हम अक्वायर कऽ लेलियै, आब ओतऽ इंडस्ट्रियल कॉरिडोर बनतै, ओहिपर 1200 करोड़ खर्च कऽ के इंफ्रास्ट्रक्चर हम डेवलप कऽ रहल छी। कहाँ रहै आइसँ पहिने 2 महीना पहिने इंडस्ट्रियल कॉरिडोर बिहारमे? आइ आब अहाँ कहै छी हम जाइ छी, हम अपन घरमे काज करै लए चाहै छी, तऽ आइ अहाँ अगर दिल्लीमे काज करै छी या हैदराबादमे काज करै छी तऽ ओहिसँ बढ़िआँ नहि अइ कि अहाँ गयामे काज करब। तऽ हमरा सब ई चीज जे पॉजिटिव चीज भऽ रहल है, ई जानकारी कते गोटेके जानकारी है कि एहन भेटल है हमरा सबके कलकत्तामे इंडस्ट्रियल कॉरिडोर? किनको है जानकारी? 3 आदमी 4 आदमी। कलकत्ता अमृतसर कॉरिडोर जे अपन रोड नेटवर्क है, भारत सरकार विभिन्न नेटवर्क पर इंडस्ट्रियल एरिया के किछु मैन्युफैक्चरिंग क्लस्टर के तौर पर स्वीकृति देल गेलै है। ओहिमे बिहार के एकटा गया भेटलै है, झारखंडो के नहि भेटलै, बिहार के गया में भेलै है। जमीन उमीन सब एक्विजिशन भऽ गेलै है। ओतऽ मैन्युफैक्चरिंग के पूरा आब केओ पैघ प्रस्ताव आबि रहल है मैन्युफैक्चरिंग यूनिट सेटअप करैके, तऽ आब सब गया में जेतै, कियाकि हमरा जमीन है। निवेश मानि लिअ कतहु हेतै तऽ लैंड पर हेतै, और ओतऽ कनेक्टिविटी बढ़िआँ छै। हरेक ढङ्गसँ देखल जेतै air connectivity, road connectivity, rail connectivity, तऽ जतऽ ई कनेक्टिविटी रहतै यूनिट ओतऽ जेतै। आब आइ काल्हिके समयमे कनेक्टिविटीसँ पैघ किछु नहि छै। दोसर सबसँ पैघ काज हमसब की केलहुँ हँ बतबै छी अपनेके। हमरा सबके केओ निवेशक अगर आयत तऽ जमीन चाही। बहुत बेर अगर हम 1-2 बेर सोशल मीडिया पर लिख देलियै कि जेना आज एकटा आर पूछै छी, स्पेशल इकोनॉमिक जोन तऽ नाम सुनने हेबै अपने सब, SEZ। बिहारमे SEZ अइ एकोटा? 2 महीना पहिने 2टा स्वीकृत भेल है भारत सरकार से। स्पेशल इकोनॉमिक जोन की छै? 100% एक्सपोर्ट ओरिएंटेड यूनिट। एकटा बक्सर में भेटल है नवानगर, एकटा बेतिया में कुमारबाग। हमरा चाहैत रहे 125 एकड़ क्लियर लैंड। अब 125 एकड़ हमरा लग जतऽ रहत हम ओतहि ने देबै प्रस्ताव। जमीन तैयार रहे, 125 एकड़ रहे, भारत सरकार में प्रस्ताव पठेलियै, भारत सरकार से स्वीकृत भऽ कऽ आबि गेलै। लेकिन आइ बिहार में जतऽ अहाँ देखबै एहन बहुत राज्य छै जाहिमे 40टा SEZ, 50टा SEZ छै, बिहार में एकोटा नहि रहै। आब 2टा special economic zone, at least we have something now. अभी 2टा के 20टा होइमे नहि समय लागत, लेकिन पहिने तऽ ये 2टा नहि रहै। आब हम सब की कऽ रहल छी, हमर सबके उद्योग लगबैमे, और ई हम जखन बात कऽ रहल छी तऽ अक्रॉस पैन बिहार बात कऽ रहल छी। बियाडा एकटा संस्था छै, Bihar industrial area development authority, जे हमर सबके इंडस्ट्रीके लैंड प्रोवाइड करै छै, उद्योग विभागके अधीन छै। तऽ जखन बियाडाके संरचना भेलै और नॉर्थ बिहारके अलग बनल रहै, हरेक जगह रहै, दरभंगामे रहै, हरेक क्षेत्रमे इंडस्ट्रियल एरिया किछु किछु है। 84टा अखन हमरा सबके इंडस्ट्रियल एरिया पहिनेसँ है बिहारमे, 84। 38 जिलामे 7 जिला बिहारमे एहन छै जतऽ एकोटा इंडस्ट्रियल एरिया नहि छै। 31 जिलामे इंडस्ट्रियल एरिया रहै 84टा। तऽ ई 84टा इंडस्ट्रियल मिलाके लगभग 8000 एकड़ के आसपास जमीन रहै। अलॉटमेंट भेल गेलै, भेट गेलै, तऽ ओकर बाद आब लगभग 2000 के आसपास हमरा सब लग लैंड बचल है। तो हमर सबके मोन में आयल कि अब इंडस्ट्री लगेगा कहाँ। तो जुलाई महीना में कैबिनेट से हम सब अप्रूवल करेलहुँ बिहार में नया इंडस्ट्रियल एरिया बनबै लए, कि जे इंडस्ट्रियल एरिया जतऽ 31 जिला में ओकरा एक्सपैंड करी और जे जिला में नहीं है ओतऽ हम सब बनाबी। और हमरा प्रसन्नता है अपने सबसे ई साझा करे में कि अखन तक हमरा सबके 8,500 एकड़ के एक्विजिशन के प्रस्ताव आबि गेल है जिला से। और देखियो ई अगर ई फ्यूचरिस्टिक प्लान छै, मतलब आइ जमीन अगर हम करबै भऽ सके हम 6 महीना में इंडस्ट्री नहीं आनि सकब, लेकिन 2 साल बादो किनको अगर जमीन चाही इंडस्ट्री लगबै ले तो उनका जमीन उपलब्ध रहतनि। छै कि नहीं, रेलवे स्टेशन कतेक दूर है, और एहिमे बिहार के सब जिला छै। मिथिला में हम मानै छी व्यक्तिगत रूपसँ कि दरभंगा से पूर्णिया मतलब एकटा आगू आबयवला समय बिलोंग्स टू this part. आ किया एयर कनेक्टिविटी के कारण और जे इंफ्रास्ट्रक्चर है, एक्सप्रेस हाईवे, चाहे वो आप अहाँके चाहे नेशनल हाईवे या जे एशियन एक्सप्रेस हाईवे बने के जे प्रस्ताव छै connecting south east Asian nations, हमर सबके जे रास्ता है access to Nepal, access to Bhutan, access to Bangladesh, access to north east, ई कनेक्टिविटी के कारण दरभंगा से पूर्णिया और सबसे बेसी संभावना है। और हमरा प्रसन्नता ये कि देखियो कतेक जमीन हमर सबके लक्ष्य है कि 10,000 एकड़ कॉली 15 जमीन में कोनो सरकार से अप्रूवल हमरा भेटल है। तो आब हम इंडस्ट्रियल एरिया बढ़ा रहल छी, तो आइ अगर हमरा सैचुरेशन है कि केकरो इंडस्ट्री ले चाहिए, अगर अगर अपने अगर सीमेंट फैक्ट्री लगबै ले चाहै छी तो हमरा 70 एकड़ चाही, अगर कोनो पैघ इंडस्ट्री लगबै ले चाहै छी तो हमरा अखन एकटा सीमेंट फैक्ट्री के प्रस्ताव घूमि रहल है। जतेक हमर इंडस्ट्रियल एरिया रहै, भागलपुर से लऽ कऽ सुपौल से लऽ कऽ मधुबनी, हरेक जगह हम सर्च करबेलियै पूर्णिया तक, उपयुक्त जमीन नहि भेट रहल है। प्रस्ताव ओकर तैयार छै, निवेशक तो रुकत नहीं रह। अपने राजकिशोर जी बात के अप्रिशिएट करबै, केओ निवेशक लग पाइ छै प्रोजेक्ट लगबै लए, अहाँ welcome कऽ रहल छी जमीन ओतऽ, नहीं तो कोनो आर स्टेट जेतै, ओ वेट थोड़े करत कि बिहार 2 साल बाद हमको जमीन देगा तब हम लगाएंगे। तो हम बिहार के ओहि ढंग से तैयार करे ला कि नहीं हमको जमीन चाहिए, लैंड बैंक हमरा चाहिए, और ओहि ढंग से काज कर रहल छी। और आइ हरेक जिला से प्रस्ताव है, चाहे मधुबनी से 400 एकड़ के होए, कि दरभंगा से 700 एकड़ के होए, कि सहरसा से होए, कि सुपौल से होए, कि पूर्णिया से होए, भागलपुर से होए, हरेक जिला से आइ प्रस्ताव हमरा लगे। और यह प्रस्ताव जखन हम सब फाइनल करै छी, राशि के स्वीकृति छै, जे ओकर एक्वायर करे के पूरा प्रावधान छै, से हेतै। और एहि बेर जे प्रयास हम सब जो कऽ रहल छी, देखियौ कॉन्ट्रीब्यूशन सहयोग सबके चाही। आइ जतेक एग्रेसिव हम सब प्ले कऽ रहल छी ना, अगर अपने 7 दिन में लैंड अलॉट करै छी, मतलब ई कल्पना के बात नहीं छै कि बिहार में 7 दिन में लैंड अलॉट होइ छै। इंसेंटिव अखन अप्रैल से ई अखन नवंबर महीना तक जे यूनिट हमर एतऽ काज कऽ रहल है, 800 करोड़ रुपया ओकर अकाउंट में क्रेडिट कऽ देलियै और ओकरा सचिवालय आवे के जरूरत नहीं पड़ल है। ई अपने सब विश्वास नहीं करबै, अपने के मन में बैसल हैत कि 10 बेर विभाग जेबै तखन काज हेतै। अहाँ ऑनलाइन भरियौ अपन, अहाँ एलेबल छी, हम सब अप्रूव करै छी, सीधा राशि खाता में जाइ छी। अनबिलीवेबल छै कि बिहार में ई भऽ सकैए, लेकिन ई भऽ रहल है। ई अहाँके नव बिहार है, this is the real Bihar. और एकर चर्चा हमरा और अहाँके करैके, देखियौ एकटा छै कि डिमांड जे या विशलिस्ट होइ छै ना, मतलब विशलिस्ट तऽ हमेशा रहत। पहिने गाम में सड़क नहीं रहे, नहीं पहिने मेन सड़क नहीं रहे। हमरो सबके याद है, मतलब 2000-2004 के बीच में पटना से झंझारपुर जाइत रही तो 8 घंटा 9 घंटा लागैत रहे, आब 3 घंटा में जाइ छी। मेन सड़क बनि गेल तब गाम के सड़क के डिमांड भेलै, अब गाम के सड़क मुख्य सड़क भऽ गेलै तब अंदर गली के भऽ रहल छै। विकास तऽ निरंतरता में रहै छै, विकास डेवलपमेंट is in continuity. कखनो ई क्यों नहीं कहि सकैए कि विकास पूरा हो गया, ई तऽ चलैत रहत। आब भऽ रहल है कि नहीं पटना 5 घंटा लागैत रहे, आब 4 घंटा में आबैके चाही, किछु दिन में हैत कि नहीं 3 घंटा में आबैके चाही, तो स्वाभाविक छै। और अपने जतेक देखबै कि बिहार में जतेक इंफ्रास्ट्रक्चर में काज भऽ रहल है, शायद अपने सबके अब जानकारी ओतेक नहीं है कतेक गंगा पर पुल बनि रहल है। आइ से 15 साल पहिने गंगा पर कतेक पुल रहे और आइ अब कतेक भऽ रहल है, कतेक एक्सप्रेस हाईवे हमरा सबके भेटल है, कतेक पावर प्लांट आबि रहल है। लेकिन हाँ, हम ही चाहबै कि नहीं सब अभी 2 महीना के अंदर भऽ जाए, 1 महीना के अंदर भऽ जाए, नहीं संभव है। एकटा समय और यह नहीं, एकटा बस अब अंतिम बात कऽ कऽ कंक्लूड करब। स्वरोजगार एकटा सबसँ पैघ कंसर्न आबैए एम्प्लॉयमेंट। आओर एम्प्लॉयमेंटके हमसब कोना परिभाषित करै छी, इहो बहुत महत्वपूर्ण है। एम्प्लॉयमेंट क्या सिर्फ सरकारी नौकरी है? क्या स्वरोजगार नौकरी है या नहीं है? क्या निजी क्षेत्र में भी एम्प्लॉयमेंट एम्प्लॉयमेंट है या नहीं? जतेक हमर सबके जनसंख्या है ओहि अनुपातमे देखियौ कोनो गवर्नमेंटके वैकेंसी चलैत रहत, वैकेंसी छै, नियुक्ति हेतै, प्रोसेस छै, चलतै। लेकिन जतेक हमर सबके रिक्वायरमेंट है ओहि रिक्वायरमेंटमे कतेक जॉब्स क्रिएट हेतै जे एडिक्वेट हेतै, या अपने सब कहबै कि नहीं अब किसी को नौकरी नहीं चाहिए, पर्याप्त है, उस सिचुएशन कखनो नहीं आबि सकैए। तो हम सब प्रयास कऽ रहल छी कि हम सब सेल्फ एम्प्लॉयमेंट स्वरोजगारों के बढ़ाबी। बिहार में आइ 800 से अधिक रजिस्टर्ड स्टार्टअप है, 800 से बेसी स्टार्टअप है, और सब youth, young boys and girls, मतलब जे उनकर कंसेप्ट देखबै हमर सबके समिट में उनकर सबके संगे इंटरेक्शन भेल, अपने सबके विश्व, हमरे सबके तो घर के सब छै बच्चा सब जे बिहार में जे एकटा मोन में भेलै कि नहीं चलिए कुछ करते हैं, और हम ओतेक सम्मान दै छियै कियाकि ओ चैलेंज एक्सेप्ट केला है। बिहार में हमर सबके अपब्रिंगिंग बहुत सिक्योर्ड इन्वायरमेंट भेलै। अहाँ एम टेक कऽ लिअ लेकिन सरकारी नौकरी में जाओ, पीएचडी कऽ लेलहुँ हँ सरकारी नौकरी में जाओ। घर में क्यों यूथ I जाके कहते अपन माँ बाप के कि नहीं हम अपना स्टार्टअप करना चाहते हैं, ओकरा एतेक डांट पड़तै कि कहाँ ई सब चक्कर में अहाँ पड़ि रहल छी। लेकिन एकटा यूनिट हमर सक्सेसफुल होइए तऽ ओहिपर 10 परिवार के जीविकोपार्जन चलै छै। और आइ चाहे स्टार्टअप होय, मुख्यमंत्री उद्यमी योजना जाहिमे हमसब 10 लाख रुपया के मदद करै छियै विभिन्न श्रेणी में, 34,000 लाभार्थी छथि अखन। प्रधानमंत्री रोजगार अलग छै, ओकर अलावा बिहार लघु उद्यमी ओहिमे लगभग 40,000 के हमसब 2-2 लाख रुपया देलियै किछु कारोबार शुरू करी। बिहार के स्कीम बता रहल छी। और हमर सोच रहै, कियाकि हम मानै छी कि अपन इंटरप्राइज या माइक्रो इंटरप्राइजेज में हमसब बहुत पाछू छी, हमर सबके कल्चर नहीं रहल है, तऽ हमरा सबके हैंड होल्डिंग चाही कि अहाँके केओ मदद करे कि एकरा कोना अहाँ करी। तो बिहार में 101 अनुमंडल है, 101 अनुमंडल में हम उद्यमिता विकास केंद्र स्थापित कऽ रहल छी कि हरेक कॉलेज में जे एकटा कॉलेज अनुमंडल में है ओ एकटा उद्यमिता ले एकटा सेंटर रहत कि जे अहाँके ग्रामीण स्तर पर कोनो उद्यमी के कोनो अड़चन आबि रहल है, कोनो परेशानी आबि रहल है, तो ओकरा ओ केंद्र जाके दूर कऽ सकै। तो गवर्नमेंट जॉब्स एतै, प्राइवेट निवेश एतै, इन्वेस्टमेंट एतै, तऽ स्वाभाविक छै रोजगार बढ़तै और सेल्फ एम्प्लॉयमेंट, मतलब तीनों दिशा में हम सब काज कऽ रहल छी। इंफ्रास्ट्रक्चर हम इम्प्रूव भऽ रहल है, संभावना आब जमाना चलि गेलै, हम सब पढ़ैत रहियै, अपने सब जानकारी हैत, रीजनल इम्बैलेंस, क्षेत्रीय असंतुलनता, कोनो राज्य आगू बढ़ि रहल है, केओ राज्य पाछू है। आपके समय में every state has equal opportunity. केकर पॉलिसी बेसी कम्पिटिटिव है, केकर पॉलिसी बढ़िया है, केकर इंफ्रास्ट्रक्चर बढ़िया है, ओहि पर हम सब काज कऽ रहल छी। और जखन 2047 विकसित भारत बात अगर हम सब करै छी तऽ हरेक राज्य के एक दोसरा से हम कम्पीटो करै छी, लेकिन हम कोलैबोरेटो करै छी और कोऑपरेटो करै छी। अगर हम इंडस्ट्रियल कॉरिडोर के बात केलहुँ तऽ खाली बिहार के बस बात नहीं छै, जतेक स्टेट से अगर वो गुजरि रहल है हमरा सबके हेल्प चाही। एकटा आर जानकारी बड़ इंटरेस्टिंग हमरो नहीं बुझल रहे, पूरा भारत के एक्सपोर्ट नेपाल बिहार से जाइ छै और दूटा ओकर प्रमुख पॉइंट छै, एकटा रक्सौल आ जोगबनी। एकटा अंदाज लगा सकै छियै कि साल में कतेक एक्सपोर्ट जाइत हेतै सड़क से? कोनो एकटा वाइल्ड गैस आप ही बताइए। 35,000 करोड़, 35,000 करोड़ एक्सपोर्ट बिहार के माध्यम से नेपाल जा रहा है। और ई इंडियन एक्सपोर्ट है, जे दोसर कंट्री के जे एक्सपोर्ट छै ओहिमे गिनती नहीं छै। तो हम बिहार तो इटसेल्फ बड़ पैघ मार्केट है, लेकिन हमरा तो एडवांटेज है कि हम नेपाल से जतेक हम सटल छी तो नेपाल हमरा ले बड़ पैघ मार्केट है। और जे अहाँ सब एकटा चिंता हमेशा होइत रहे कि बिहार से एक्सपोर्ट नहीं होइ छै, अब हमरा लग ड्राई पोर्ट है, जानकारी है अपने सबके? जानकारी है ड्राई पोर्ट की छै? अखन 2 महीना पहिने हम शुरुआत केलहुँ हँ बिहटा में इनलैंड कंटेनर डिपो ICD, जकरा ड्राई पोर्ट कहै छै। आब अहाँ बिहार से दुनिया के कोनो हिस्सा में अहाँ अपन एक्सपोर्ट के पठा सकै छी। ट्रेन छै ओकर प्राय प्रेस्टीन कंपनी के माध्यम से उनकर अपन डेडिकेटेड ट्रेन छै, ओ ओतऽसँ लऽ जाइ छथि और जतऽसँ फेर अहाँके पोर्ट रहतै या एयरसँ जेना हैत ओतऽसँ ओ पठबै, मतलब ओतऽ अहाँ पठा सकै छी। ई बिहार में नहीं ना, झारखंड में है, बिहार में नहीं रहे। आब now we have a dry port in Patna Bihta में, और ओकरा ले हमरा एक्सपोर्ट करे ले जे हमरा रिक्वायरमेंट आए, चाहे वो पैकिंग के हिसाब से हो या ई रेडिएशन के हिसाब से हो, सब व्यवस्था हम सब केने छी। लेकिन अगर अपने सब जे एतेक सजग छियै, अहाँ सबके एतेक जानकारी है, एतेक प्रयास, और ये सब लास्ट 6 मंथ्स के मतलब जे कहियो कि जे किछु रुकल रहे ओकरा फास्ट ट्रैक केलहुँ, जल्दी केलहुँ, फास्ट केलहुँ, लेकिन जानकारी अपने के राखैके हैत। और जतेक हम तो कहलियनि अपने सब जते अपने सबके बीचमे जे चर्चा भेल है, जानकारी राखल जाय। और कतौ लागैए कि मिस हम सब कऽ रहल छी तो पॉजिटिव सुझाव दियौ, अहाँ ई कऽ देलियै ये, आब अहाँ इहो कऽ दियौ, ई भऽ गेलै बहुत बढ़िआँ। हमरो सबके मोटिवेशन कोन चीजसँ बढ़तै, हमर सबके मोटिवेशन कोना बढ़ि सकैए अगर हम किछु काज कऽ रहल छी और अहूँ सबमे ओ अननोटिस्ड जा रहल है। हम जेना या विद्यापति जी वाला आइ तक हम काज केला के बाद हम तो आदरणीय विजय बाबू से बात होइत रहे, हम बोले कि नहीं हमरा हम अपन काज हमरा लागे कि ईश्वर हमरा मौका देने छथि, हम जतेक से जतेक बेसी काज हम कऽ सकी बिहार ले। और ऐसे पहिने हम रही, हमर काज अहाँ सबके नहीं याद हैत। अखन प्रश्नोत्तर कालमे हम तऽ आशा करब कि एहन प्रश्न आबे जकर उत्तर हमरा मोनमे दै के कई वर्षसँ इच्छा है कि हम अपने सबसे साझा करी। आइ बिहारमे जीविका के चर्चा सुनैत हेबै अपने सब, लेकिन कते गोटे के बुझल है जीविका दीदी के पूरा बिहार में विस्तार हम केने छी जखन हम ग्रामीण विकास मंत्री रही। आइ जतेक राशन के वितरण भऽ रहल है या जतेक जे सेक सूची सुनैत हेबै गाम में अगर केओ कहैत हेता SCCC सूची, पूरा बिहार में सर्वेक्षण हम करेने रही। कियाकि जखन 2005-7 में हमर सबके सरकार बनल मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के, APL BPL सूची में एतेक गड़बड़ी रहे, वह बाद में 2011-12 से हमसब पूरा सूची नया बनेलिए सर्वे कऽ कऽ। काज एक होइ छै अहाँ काज हमरा लागे कि हम वर्क ओरिएंट नेचर नेचर होइ छै इंसान के, हमरा लागे काज से बढ़ि कऽ किछु नहि छै। काज कऽ रहल छी, जतेक भऽ रहल है सुझाव आबि रहल है, कतहुसँ सुझाव आबैए, ईमेल अहाँ पठा दिअ, व्हाट्सएप पठा दी, भऽ सके हम रेस्पॉन्ड नहि करी, लेकिन हम सोशल मीडियोके मैसेज हम देखै छी। और एकटा अंतिम प्रश्न हम पूछि कऽ आब समाप्त करब, बहुत समय लऽ लेलहुँ। हमर सोशल मीडिया पर केओ जुड़ल छियै अपने? 1 2 कम। तऽ आब मानि लियौ हम तऽ अहाँके घरक छी, अब घरक व्यक्ति की काज कऽ रहल है अब अहीं जानकारी नहीं राखबै और ई जानकारी के अपने साझा नहीं करबै तखन तऽ फेर मतलब कोन दिशामे हम सब जेबै। तऽ जतेक प्रयास बढ़ल अहूँके नीक लागत। आइ अहाँ दिल्लीमे 20 सालसँ छी, 40 सालसँ छी, अहाँ सेकेंड जेनरेशन अहाँ दिल्लीमे छी, लेकिन अखनो अहाँके इच्छा तऽ जरूर गामसँ तऽ अहाँ कनेक्टेड छियै ने। केकर मोनमे नहि हेतै कि हमर गाममे किछु काज होइ, हमर क्षेत्रमे काज होइ, हमर प्रखंडमे काज होइ, एतऽ बैसल प्रत्येक व्यक्तिमे ई मोनमे इच्छा हेतै। तऽ अखन समय अगर अहाँके लागैए कि किछु चीज हम मिस कऽ रहल छी तऽ सुझाव दिअ हमरा, और ओहिपर हम जरूर हम एक ईमानदार हम प्रयास करब। हमर हाथमे ईमानदार प्रयास है जे हम निश्चित रूपसँ करब। बहुत समय लऽ लेलहुँ, क्षमा प्रार्थी छी। बहुत किछु आर रहै जे अपने से हम साझा कऽ सकैत रही, लेकिन आब लागैए लगभग 6 के आसपास छी। बहुत प्रसन्नता भेल और हम पहिल बेर बहुत बेर हमरा आदरणीय विजय बाबू बजेने छथि, लेकिन हमरा कहियो आबैके मौका नहि भेटल। काल्हि हमरा लगातार कहि रहल छथि, लेकिन काल्हि हमर निवेशके सम्मेलन समाप्त भेल, रातिके प्लेन लेलहुँ। हम कोन मुश्किल समय कोना हम एलियै ये हम ही जानि सकै छी। हमरा काल्हि लौटैके इनका कहलियै नहि, लेकिन ई कहला है कि नहीं हर हाल में रहना पड़ेगा काल्हि, कियाकि जवाबदेही है किछु। लेकिन इनकर जे स्नेह आशीर्वाद और जे विद्यापति जी वाला कहला हमरा ई अररियामे देने रहथि पूरा प्रोजेक्ट रिपोर्ट, ओहि समय नहि कऽ सकलियै, लेकिन हमरा मोनमे रहै। और आइ हमरा प्रसन्नता अइ कि बाबा विद्यापतिके जे सम्पूर्ण मिथिला या सम्पूर्ण मिथिला क्या कही, हम सम्पूर्ण बिहार ले और सम्पूर्ण एहन हमर सबके गौरव, उनका उनकर ढील है किछु काज करैके हमरा मौका भेट गेल, हमरा ई अवसर भेट गेल। परमात्मा के आभार कि ई सौभाग्य हमरा भेटल। और साइलेंटली काज केलहुँ, मतलब कोनो एहन नहि कि कऽ देलहुँ, ना कतहु नागरिक अभिनंदन करेलहुँ, ना कोनो माला पहिरलहुँ, अपन काज केलहुँ, अपन आगू बढ़ि गेलहुँ। इएह हमर अपन सोच है, काज करैके तैयार अपन इएह तरीका है। बहुत धन्यवाद, अपने सबके स्नेह और शुभकामना बनल रहे। बहुत धन्यवाद। लोग कहै छै कि नेचर सिग्नेचर नहि बदलै छै, आब नहि बदलत अभी। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय मंत्री जी। हम सब समय के सीमा पहिनहि पार कऽ रहल छी, पार कऽ चुकल छी। 6 बजेसँ कवि गोष्ठी आरम्भ हेबाक छलै। प्रश्नोत्तर सत्रके प्रतिनिधिक रूपमे एकटा प्रश्न राजकिशोर जी किछु राखऽ चाहै छथिन मंत्रीजीसँ, तऽ निवेदन कि राजकिशोर जी प्रश्न प्रस्तुत कयल जाय आ तत्पश्चात हमसब एहि सत्रक समापन करब। सर, बहुत रास बात भेल मंत्री जी के जे 6 महीना के कार्यकाल रहलै ने, शायद आइ जे जागृति हमरा सबके भेटलै, जे अवेयरनेस भेटलै, समस्त समाज के दिशसँ अपने जे छै से साधुवादक पात्र छी और प्रणम्य काज कऽ रहल छी, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। बिस्फीमे हमसब बहुत दिनसँ लागल छी 2020सँ और 2021 में संजय जी ओतऽ हमसब रही तऽ अपने सब सेहो भेट घाँट भेल छल, जाहिमे हमसब प्रारूप सौंपने रही। आब तऽ बहुत आगाँ बढ़लहुँ हेँ। छोट 2 या 3 टा प्रश्न ओही सम्बन्धित अछि, एक एक शब्दमे अपनेके जवाब चाहब। टेंडर निकलि गेलै, अपने भूमि पूजन ओतऽ कहिया करऽ लए जेबै, ओकर टाइमलाइन, कम्प्लीशन टाइमलाइन की छै? बस ई 2 टा प्रश्न अछि, शायद ई अंतिमे प्रश्न रहत एहि कार्यक्रमके। टेंडर नहि, टेंडरके अपन प्रक्रिया होइ छै, तऽ टेंडर आप जेना मानि लिअ जे काल्हि हम जानकारी लेलहुँ हेँ, तऽ टेंडर प्रोसेस आब रेट्सवला किछु हमरा लागि सप्ताह 10 दिन प्रोसेसमे लागतै एग्रीमेंट होइमे, मतलब जकरा वर्क अलॉट होइ छै। और हमरा लागैए फाउंडेशन ओकर चाही तऽ हमसब इहो महीना लास्ट कऽ सकै छी या जनवरीमे ओकर करब। और काज करैके अवधि हमरा लागैए, जहाँ तक हमरा स्मरण है, 1.5 सालके टाइम छै, मतलब पूरा जे प्रोजेक्ट छै ओहिमे 1.5 साल हुनका जे भी संवेदक हेता हुनका 1.5 साल भेटतनि। लेकिन अगर वर्क अलॉटमेंट के बाद, कियाकि कॉर्पोरेशन हमर जे टूरिज्म कॉर्पोरेशन है काज बहुत बढ़िआँ होइ छै, तऽ वर्क अलॉटमेंट के बाद अहाँ इमीडिएट काज प्रारम्भ हो जेतै, एहिमे ई कनिको शंका नहि राखल जेतै कि आब 6 महीना बाद काज प्रारम्भ हेतै। मतलब अहाँ ई मानि सकै छी कि जनवरीमे ओतऽ फिजिकल वर्क अपनेके स्टार्ट निश्चित भऽ जायत। भूमि पूजन के लेल अपने समय सेहो दऽ सकै छी, ओकर आयोजन हमसब करबै। आब ई ई ई आब शुरुआत तखने हेतै ने जहाँ नारियल फटतै तहने। हाँ, नहीं नहीं, वो ठीक छै। आब ओकर मानि लिअ जे ओकर जे एक प्रोसेस छै गवर्नमेंटमे कोना हेतै, ओ फेर अपने सबसँ बात कऽ लेबै कि कोन डेट अपने सब चाहै छी, अपनेके कोन डेट सूट करत या गवर्नमेंट स्तरसँ कोन स्वरूपमे हेतै ओकर शिलान्यास कार्यक्रम, तऽ अपने से हम बात कऽ लेबै। जे डेट देबै यहाँ से हमरा अहीं डेट डिसाइड कऽ लियौ। हाँ हाँ, वएह बात, हमरा तऽ कोनो डिपेंडेंसी नहि छै। पूछने थी, हमको दिक्कत नहीं है, 2-4 पूछ। आदरणीय हेमचंद्र जी, माननीय मंत्री जी से हमारे एकटा सवाल है जे चूँकि पूर्व में बिहार के गन्ना मंत्री सेहो रहि चुकल छथि और हम मधुबनी से बिलोंग करै छी, मधुबनी और दरभंगा के जे क्षेत्र है ताहिमे चीनी मिल शुरू से बहुत प्रसिद्ध रैयाम चीनी मिल के बारे में मान्यता रहे जो ओहन चीनी पूरा बिहार सहित देश के आनो बहुत जगह नहीं होइत रहे। और मंत्री जी बजला है जे लोहट में सीमेंट फैक्ट्री खुजत, लेकिन मिथिला खासकर मधुबनी दरभंगा जे किसान के प्रमुखता छै और जै कुसियार से लोग बेटी के विवाह करैत रहे, विभिन्न तरह काज करैत रहे, रैयाम लोहट सकरी ये तीनों चीनी मिल दुनिया के स्तर पर नामी रहे और ओकर तमाम चीज बेच देल गेलै एही सरकार में। माननीय मंत्री जी उद्योग मंत्री भेला है, ये हमर सबके सौभाग्य है कि चीनी मिल लगाबऽ के कोनो योजना उद्योग विभाग के तरफ से ऐ या नहीं? ये एकदम आप बहुत बढ़िया अपने के लिए जे हमरा से सवाल पूछलहुँ। अच्छा, अब ये हमर बाद के गन्ना मंत्री किनको एक दूटा नाम बतायल जाता? मतलब नहीं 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 नहीं, हम पूछो, हम हम पूछ रहल छी। नहीं नहीं नहीं, हम कहिया रही, हम अपने के अवधि बता दै छी। हम 24 नवंबर 2005 सँ 13 अप्रैल 2008 तक रहलहुँ आओर 8 सँ लऽ कऽ अखन आब हमसब 24 छी, मतलब 16 साल। तो 16 सालमे किनको नाम याद है हमर अलावा? नहीं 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 नहीं, अब सुनियो, अब हम कहै छी अपनेके। ई प्रश्न हम धन्यवाद दै छी अपनेके कि अपने हमरा से पुछलियै। हम बहुत बेर एकर आंसरो देने छियै, लेकिन होइ छै जेना अखन अपने सुनबै, केओ आर नहि सुनने हेता, तऽ ई प्रश्न फेर हमरा से पूछता। एकर की पूरा कहानी, अब हम 10 मिनट लेंगे अब इसको थोड़ा सा। जी जी 1996 में सब मिल बंद भऽ गेलै। ओहि समयके सरकार एकटा जे सिस्टम, कंपनी एक्ट के बुझैत हेबै, तऽ सरकार परमिशन लऽ कऽ हाईकोर्ट में लिक्विडेशन में, मतलब परिसमापन में सब कंपनी के दऽ देल गेलै कि हम इसको वाइंड अप करना चाहते हैं। 2005 में जखन सरकार बनलै आदरणीय मुख्यमंत्री नीतीश कुमार जी के नेतृत्व में, तो हमरा मुख्यमंत्री जी बजा के कहला कि आपको ये चुनौती दे रहे हैं कि इन बंद चीनी मिलों को चलाइए। किसान के 8 करोड़ 84 लाख रुपया बकाया रहे। पहले तो 8 करोड़ 84 लाख बकाया के हम भुगतान कर रहा हूँ। लोहट, सकरी, सबके किसान के बाकी रहे। वही समय में हाईकोर्ट से केस वापस ले लिए कि नहीं, हम लोग इसको चलाना चाहते हैं। फिर रहते कि अब एकरो कैसे किया जाए, कैसे चलाया जाए। तो एसबीआई के एकटा इकाई छै स्टेट बैंक के, एसबीआई कैपिटल, ओकरा कंसल्टेंट हम सब बनेलिए। अहाँ सब यूनिट के मूल्यांकन करियो कि कोन फैक्ट्री कोन स्थिति में छै, कोन कर्मचारी कतेक छै, किनका की कॉम्पनसेशन हेतै। तो एसबीआई के द्वारा जे मूल्यांकन कयल गेलै और आप अपने देखियो कि 1990 के फैक्ट्री 1000 टन पर चलैत रहे। 90 के समय में जखन हम सब, जखन 2005-10 में एलिए, तो कोनो फैक्ट्री के वाइबिलिटी 5000 टन से कम में नहीं होइत रहे। कोनो फैक्ट्री एहन नहीं रहे जे तुरंत स्टार्ट भऽ सकैत रहे। दोसर, गवर्नमेंट आब फैक्ट्री नहीं चलेते, ओ क्लियर रहे कि सरकार कतौ फैक्ट्री नहीं चलबै छै। तो हमरा ओकरा प्राइवेटाइज करैके रहे, तो हम पूरा प्राइवेटाइज करे के ओकर पॉलिसी बनेलिए कि कैसे होगा, एम्प्लॉय का सेटलमेंट कैसे होगा, जे कर्मचारी छथि उनकर बकाया कैसे होगा। तो 15 यूनिट में 8 यूनिट के एसबीआई कहलकै कि शुगर फैक्ट्री के लिए आप दे सकते हैं, जिनकर संगे जमीन छै। और जिनका संगे जमीन नहीं रहे, क्या कि शुगर फैक्ट्री के संगे डिस्टिलरी ओहि समय में और पावर प्लांट, तीनों अगर रहिते तखने कोनो फैक्ट्री के वाइबिलिटी बनि सकैत रहे। ओहि ढंगसँ प्रोजेक्ट बनलहुँ। चारि बेर टेंडर भेलै। और हमरे समय में, जेना अपने कहलिए ने बंद वाला, लेकिन अपने के ई ध्यान नहीं हैत कि वह बंद में दूटा फैक्ट्री, लौरिया जे पश्चिम चंपारण में अइ आ सुगौली जे पूर्वी चंपारण में अइ, 31 मार्च 2008 क ओकर प्रथम किस्त के राशि जखन हम मंत्री रही तखने एचपीसीएल द्वारा जमा कयल गेलै। प्रोसेस शुरू भेलै, 31 के भेलै, 13 के हम फेर मंत्री हम नहीं रहलहुँ गन्ना विभाग के। और ओकर बाद बिहार में उद्योग विभाग अलग छै, गन्ना उद्योग विभाग अलग छै, ओकर मंत्री अलग छथि। ओकर बाद 7 बेर टोटल, जहाँ तक हमरा याद है, ओकर टेंडर भेलै। मूल्यांकन जे भेलै, जहाँ कहलिए सब उठा के लऽ गेलै, कोनो एना उठा के नहि लऽ गेलै। ओकर जखन मूल्यांकन भेलै तऽ जे वैल्यू रहै ओहि हिसाबसँ जमा केने हेतै तऽ लऽ गेल हेतै और जे नहि देने हेतै ओ कैंसिल भेल हेतै। आब यह जमीन जखन सरकार भेलै कि अब चीनी मिल नहीं आबि रहल है, तो एकरा ट्रांसफर कऽ देल जाय बियाडा के कि अगर चीनी मिल नहीं लागतै तऽ एतऽ केओ आर फैक्ट्री लागे। और जेना लोहट हम कहलहुँ, तो लोहट के संगे फैक्ट्री के जमीन के अलावा 200 एकड़ जमीन आर रहे। हम ओ 200 एकड़ के बात कऽ रहल छी जे ओकरा आब इंडस्ट्रियल एरिया के हिस्सा छै। चीनी मिल के समय एहन एलै, ओहि समय में हमर बात अहाँ सबके आब कतेक आब ठीक लागि रहल है, नहीं लागि रहल है। चीनी के दाम कम भऽ गेलै और गन्ना के प्राइस बेसी भऽ गेलै, तऽ एक समय एहन एलै कि कोनो नया फैक्ट्री देश में नहीं लागैत रहे। 2007 में एथेनॉल बनबै के परमिशन ले हमसब अपन विधानसभा में पारित केलहुँ, जो एथेनॉल अपने सब आइ सुनैत हेबै। 2006-7 में बिहार विधानसभा से पारित के लिए हम सब प्रस्ताव कि गन्ना से सीधे एथेनॉल बनाने दीजिए। ओहि समय में 24,000 करोड़ के प्रस्ताव हमरा आयल रहे गन्ना उद्योग विभाग में एथेनॉल बनबै के, लेकिन भारत सरकार से परमिशन नहीं भेटलै। तो जखन परमिशन नहीं भेटलै तो यूनिट के वायबिलिटी नहीं बनलै, तो एथेनॉलो वाला यूनिट नहीं आयल, चीनियो मिल वाला केओ आगू नहीं आयल। जखन टेंडर भऽ गेलै, अब आइ अहाँ उम्मीद करबै कि सरकार चला लेत, ई नहि हेतै। तऽ आब हम वएह चीनी मिल के इंतजार करैत रही। अखनो केओ आबै शुगर मिल लै लए, लोग लऽ सकै छथि, केओ निजी इन्वेस्टर हेतै। लेकिन आइ अगर हमरा प्रस्ताव आबि रहल है कि नहि, हम 600 करोड़ लगबै चाहै छी, 1000 व्यक्तिके जॉब हेतै, एथेनॉलके 2टा यूनिट ओतऽ भेलै, लेकिन अनफॉर्चुनेटली दुनू कैंसिल भऽ गेलै। समय पर जमीन हुनका भेटलनि, लेकिन ओ शुरू नहि केला। तऽ एहन नहि रहै कि प्रयास नहि भेलै, मैकेनिज्म पूरा भेलै। लेकिन अभी कहि सकै छी कि एहन हमसब अनफॉर्चुनेट रहलहुँ। ओकर अलावा अहाँके एकटा जानकारी आयत नहि हैत, एकटा नया चीनी मिलके प्रस्ताव आयल रहै अंधराठाढ़ीमे, और ओ 250 करोड़ के प्रस्ताव रहे। जमीन एक्विजिशन के कार्रवाई प्रारंभ भऽ गेलै। तमिलनाडु के एकटा शुगर फैक्ट्री रहे ओ, लेकिन ओहि समय एहन माहौल बना देल गेलै कि जबरदस्ती नीतीश मिश्रा जमीन अधिग्रहण सबका करवा रहा है, और हमर एतेक दूर तक शिकायत चलि गेलै। तो हमहूँ फेर हमरा बुझायल कि एहिमे अब पढ़नाइ अब नहि उचित नहि हेतै, तऽ जमीन एक्वायर नहि भेलै। जमीन एक्वायर नहि भेलै तऽ अहाँके फैक्ट्री नहि लागल। लेकिन हमर समय अवधि वएह अहाँके जे 2-2.5 2.25 साल अइ, वएह पर अहाँ हमरासँ पूछि रहल छी। लेकिन वास्तविकता इएह अइ कि पूर्ण कार्य योजना हम बनेने छी, ओ कार्य योजना हमरे बनायल अइ, लेकिन केओ निवेशक नहि आयल तऽ ओहिमे हम किछु नहि कऽ सकै छी। प्रयास जरूर भेलै, और अखन हमर कोशिश इएह अइ कि ओतऽ फूड प्रोसेसिंगके किछु यूनिट आबि जाय, किछु टेक्सटाइलके आबि जाय, जे फैक्ट्री आबै, किछु मतलब कोनो एहन ड्रिंकिंग वाटरके या किछु बेवरेजेसके किछु यूनिट आबि जाय, तऽ लगातार ओहिमे प्रयासरत छी। लेकिन चीनी मिलके वाइबिलिटी निवेशक डिसाइड करत कि अहाँ अब ओतऽ केओ चीनी मिल लगबै लए चाहै छथि या नहि। लेकिन अपनेके धन्यवाद कि कमसँ कम ई जानकारी हमरा लागैए अहाँ सबके किनको नहि हैत, लेकिन ई एकटा जानकारी अपनेके प्रश्नके माध्यमसँ हमरा दैके मौका भेटल। बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद आदरणीय मंत्री जी। ई हमरा सभक सौभाग्य अछि कि मंत्री जी एतेक सहजतासँ उपलब्ध छथि, हालांकि समयक सीमा अछि। अंतिम प्रश्न हम सब लेबै। सर अपने प्रश्न कयल जाउ, आ ताहिके बाद हमसब एखुनका सत्र समाप्त करबै। हमर नाम अजय कुमार अछि, मधुबनी डिस्ट्रिक्टमे गाम अछि और दरभंगासँ पढ़ाइ लिखाइ भेल अछि। और हमरा मंत्रीजीसँ, आदरणीय मंत्रीजीसँ एक प्रश्न अछि और एक सुझाव सेहो अछि जे ई दरभंगा महाराजक कैंपस जे छै पूरा नरगौना प्लेससँ लऽ कऽ जे आदरणीय भैरव लाल दास जी कहलखिन हेँ, एकरा लेल पर्यटन विभागमे एहिके प्रति पॉजिटिव रेस्पॉन्स लैत एकरा आगू बढ़ाबऽके लेल प्रयासरत कयल जाय तऽ ई मिथिलाके लेल एक बहुत बड़का काज भऽ सकैए। किएक तऽ उधमपुरमे एक उधमपुर जम्मू कश्मीरके एकटा जिला छै जिनका कि ओहि जिलाके मन्दिरोके शहरके नामसँ विख्यात छै, और हमर दरभंगा आ मधुबनी जतऽ हरेक मोहल्लामे मन्दिरे मन्दिर अछि और सबके ऐतिहासिक महत्व सेहो अछि। अपन प्रश्न राखब। एहि कारणसँ हमर एकटा अनुरोध अछि जे एहि सब सभागारमे जते व्यक्ति छथि, बुद्धिजीवी छथि, जे राज्य दरभंगाके एकरा जे छै अगर डेवलप कऽ कऽ एकरा एक पर्यटन स्थल बनायल जाय, और अगर संभव हुए तऽ राष्ट्रीय धरोहरके रूपमे सेहो एकरा लायल जाय। धन्यवाद। धन्यवाद। बहुत धन्यवाद। मंत्री जी बाद में एहि पर कहता, पहिने हम कहि दी। राजनगर पैलेस के जे पूरा जमीन छै से पर्सनल प्रॉपर्टी राज दरभंगा के छै। जाबे तक राज दरभंगा या तऽ गवर्नमेंट एक्वायर नहि कऽ ले या राज दरभंगा डोनेट नहि कऽ दे, नहि भऽ सकै छै। नंबर 1। नंबर 2, अहाँ कहलियै दरभंगा, हमहूँ जे कहलियै दरभंगा पूरा इकोसिस्टम डेवलप भऽ जाय, ओ जे जमीन छै ओहि संगे फेर जे जुड़ल चीज छै से कहऽ लागब तऽ बहुत समय लागत। ओ कैंपस जे जे किला कहलियै, आब पूरा बिहारमे मात्र 1टा या 2टा किला रहि गेलैए, मुंगेरके अलावे मात्र वएह छै, लेकिन ओहि किलाके भीतरके पूरा प्रॉपर्टी बिका गेल छै। ठीक छै। नंबर 2, ओ पूरा जे एजुकेशन डिपार्टमेंटके ओ जमीन छियै, ओ प्रॉपर्टी छै, तऽ एजुकेशन पहिले हिनका ट्रांसफर करतनि तखन ने ई ओहिके लेल कोनो प्लान बनेथिन। तऽ हम तैँ कहलहुँ जे ई एकटा मात्र से पर्यटनसँ जुड़ल विषय नहि छै, ई पूरा गवर्नमेंटके विषय छै। आब आगू माननीय मंत्री जी। नहि, हम अब अखन अपन संबोधनमे हम कहने रही, अपने शायद नहि गौर केने हेबै कि अखन पूरा लाइट एंड साउंड के कार्यक्रम और ओतऽ के संस्कृत विश्वविद्यालय, हम पहिने मिथिला विश्वविद्यालयमे प्रयास केलहुँ, लेकिन ओतऽ के वीसी के रुझान नहि ओतेक रहनि ओहिपर करै लए, तऽ फेर संस्कृत विश्वविद्यालयमे बजाबते पर्यटन विभाग से प्रस्ताव गेल छै और हमर पूरा कार्य योजना बनल अइ, सर्वे करा कऽ पूरा DPR हमर तैयार अइ, स्वीकृतिके स्टेज पर हमरा NOC VC दऽ दै छथि, आइ हमरा भेट जायत तऽ काल्हि प्रोजेक्ट सैंक्शन हम कऽ देब। हमर हाथमे जे ओकरा लए हम तैयार छी। ई निर्णय खाली हमर स्तरके नहि छै, लेकिन अखन हम ओतऽ जे कऽ सकै छी ने, कनिक लाइटिंग बढ़िआँ कऽ दी, संध्यामे किछु महाराजके बारेमे किछु ओहिपर हमसब किछु लाइट एंड साउंड कार्यक्रम कऽ दी, किछु मिथिलाके संस्कृतिके बारेमे किछु लाइट एंड साउंड कऽ दी। और महाराजके जे अखन जे वंशज छथि कुमार साहब, स्वयं बात केलियै कि अगर आप तैयार हैं किसी रूप से, अगर कोई भी प्रस्ताव है तो आइए हम लोग बात करते हैं, कि चाहे वो राजनगर के लिए हो या दरभंगा के लिए भी हो, जो आपके अधीन है, पर्यटन विभाग मिलके आपके साथ काम करना चाहेगा। हम स्वयं बात केने छी। अब उनकर अब ऊपर छनि, अगर अपन वाला में अगर वो तैयार हेता तो हम आइयो तैयार छी, लेकिन अखन हमर बसमे जतेक अधिकारमे है तऽ संस्कृत विश्वविद्यालयके जतेक जे जगह छै ओहिमे जगह एकटा आइडेंटिफाई हमसब केने छियै, ओतऽ तालाबोके खूब सुन्दर करबै, बहुत रमणीक स्थान हमसब बना देबै। एनओसी दैके छै, विश्वविद्यालयके 1 रुपया खर्च नहि हेतै, सब पर्यटन विभाग करतै, तो हम ओकरा लेल तैयार छी। खाली वीसी साहब पर निर्भर करैए, दऽ देता तऽ हम तुरंत कऽ देबै। एकटा छोट प्रश्न अइ, अंतिम प्रश्न पद्मकांत सर लग। हाँ, एकटा प्रश्न या सुझाव कहल जाय, मिथिलामे ब्रांडिंगके बहुत आवश्यकता छै। हम वृंदावन जाइ छी, ओहिठाम बच्चा बच्चा राधा कृष्णके कथा कहि सकै छथि या हुनकर नाम लैत रहता, भेंट हैत तऽ राधे राधे। तऽ एहि तरहके किछु ब्रांडिंग और शॉर्ट फिल्म जाहिसँ कि एकर प्रचार प्रसार हुए। भागवत कथा लऽ कऽ टूरिज्म छै वृंदावनमे, 7-7 दिन 8-8 दिन लोग जाकऽ ओहिठाम रहै छथि, भागवत कथा सुनै छथि और मन्दिरके तीर्थाटन सेहो करै छथि। तऽ ई सब छै जेकि जोड़ल जा सकै छै ओकरा पॉपुलर करऽके लेल। शॉर्ट फिल्म सब बहुत बेसी अवेयरनेस हेतै लोकमे जे हमर ई प्रधान किया प्रधान अछि, किया ये जगह के महत्व छै। आदरणीय मंत्री जी, एहि पर किछु कहऽ चाहबै? माइक ओतै छै। कि मम्मी पापा को अयोध्या में दीपावली मनवाने के बाद आपकी रिस्पॉन्सिबिलिटी पूरी हो गई है। कशिश की वाइब है, कशिश की वाइब है, कशिश की वाइब है। बिल्कुल नहीं। वेरी वेरी गुड इवनिंग, 94.3 my FM पर मैं हूं आपकी कशिश, शो आपके लिए लेकर आ गई हूं हैप्पी इवनिंग। और यहाँ देखिए विंटर वेकेशंस जो है वो बस शुरू होने ही वाली है, जहां पर आप अपनी फैमिली के साथ कहीं ना कहीं जाने का प्लान जरूर बना रहे होंगे। तो देखिए यार, अगर आप अयोध्या में राम मंदिर के दर्शन जो है वो करके आ चुके हैं तो अब आपकी अगली डेस्टिनेशन होनी चाहिए सीतामढ़ी, जो है बिहार में, जहां पर सीतामढ़ी गुजराती में किछु साउथ में लगातार प्रयास कऽ रहल छी। और अपने सब देखबै, देखियौ सोशल मीडिया और अखन अगर केओ अपने सब दिल्लियोमे देखने हेबै, बिहार टूरिज्म पहिने नहि दिखाइत दैत रहै, लेकिन अब बहुत जगह अहाँके बिहार टूरिज्म के जगह। और अगर अहाँ हमर सबके सोशल मीडिया हैंडल अगर अपने देखबै, एक्स पर या इंस्टा पर या फेसबुक पर, हरेक स्थान के अपने मिथिलो के बहुत जगह के लगातार ओहि पर हमसब फिल्म सीरीज शॉर्ट वीडियोस लगातार प्रयास कऽ रहल छी। लेकिन प्रॉब्लम की छै, आब देखियौ, आब मतलब एकटा शूट भेलै, आब ओहिमे आब हम रहितियै तऽ कनि ओहि आबैसँ पहिने थोड़ा कनि सफाइयो कऽ दैतियै, आ वीडियोमे ओहो आबि गेलै। आब एकटा मन्दिर देखेलियै, आब ओहिमे कनिक आब ओ गाछ वृक्ष रहै लागल, तऽ आब बहुत किछु छै जे पर्यटनके जिम्मा नहि छै। आब मन्दिरके अन्दरमे हम किछु नहि कऽ सकै छी, हम बाहर कऽ सकै छी, तऽ किछु किछु। लेकिन हमर जब सबके जे जवाबदेही अपने बहुत सही कहलियै, ब्रांडिंगमे लगातार हमसब बहुत प्रयासरत छी। और ब्रांडिंग निश्चित रूपसँ जे हमर सबके लोकेशन है सर्किट वाइज बहुत एग्रेसिव ब्रांडिंग हमसब कऽ रहल छी, यूजिंग एवरी पॉसिबल टूल। बहुत बहुत धन्यवाद। अंत में हिंदी के प्रसिद्ध कवि भेला कुंवर बेचैन, हुनकर एकटा 2 लाइन छै कि पूरी धरा भी साथ दे तो और बात है, तू जरा भी साथ दे तो और बात है, यूं तो चलने को एक पांव से भी चलते हैं लोग, मगर दूसरा भी साथ दे तो और बात है। मंत्री जी जे कहि रहल छथि, एक पांव चलि रहल छै, सरकार काज कऽ रहल छै, समाज हमसब केना सहकार करी, केना कनेक्ट करी, हिनकर वक्तव्यके हम यह सारांश लऽ रहल छी। और अपने सब गोटासँ आह्वान कऽ रहल छी जे हमसब ई सहकार, ई सहयोग बढ़ेबै आ निश्चित रूपसँ संवादके आगू चलाबैत रहबै। एखन एतबे, ई सत्र समापन पर छै। एकटा चाय ब्रेक लेब हमसब और 5 से 7 मिनट बाद या 10 मिनट बाद मैक्सिमम वापस एहिठाम आयब एकटा कवि सम्मेलन लेल। अध्यक्ष जी किछु कहऽ चाहै छथि। मंत्री जी से हम आग्रह करबनि जे कौलका हिनका उद्घाटन करबाक छनि, आ काल्हि बड़का मंच छै, काल्हि बड़का हॉल छै, आ पूरा मधुबनी दरभंगा सहरसा भरल रहतै, ताहि दुआरे काल्हि काम टलथिन, काल्हि हिनका उद्घाटन हिनकासँ करेबाक अछि। ताहि दुआरे मंत्री से हम सभक तरफसँ प्रार्थना करै छियै। अहाँ सब चाहै छी कि नहि चाहै छी? ताहि दुआरे मंत्रीजी काल्हि रहनाइ छनि। आ आब मिथिला संघके इतिहास छै जे जकर नाम देलकैए से आइ तक चाहे जगन्नाथ मिश्रा रहल होथि, चाहे ललित मिश्रा होथि, चाहे भगवत झा आजाद रहल होथि, से कहियो कोनो जरूरी काज छोड़ि कऽ रहलखिन हेँ। ई नहि छै जे हम 100 नाम छापि देलियै आ केओ नहि एलै, तऽ से मिथिला संघके इतिहास नहि छै। ताहि दुआरे हमरो इज्जतके सवाल अइ मंत्रीजीसँ जे काल्हि अपने रहियै, ई हमर प्रार्थना अछि। हमरासँ छोट छी लेकिन हम मंत्री छी तऽ प्रार्थना करै छी जे अहाँ काल्हि अपने रहियै। बहुत धर्म से हम इनका कहने रहे कि 2 दिन हमरा से संभव नहीं है, लेकिन इनका लगातार जोर रहे। लेकिन हम प्रयास करब कमेंट, लेकिन अगर हम नहीं आबि सकलहुँ क्योंकि जवाबदेही है अपने सबके आशीर्वाद सच जावेद आइए। नहीं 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 देखियो काज नहीं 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 एक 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 नहीं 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 एक तो हमर मोनक बात तो सुन लेल जाए। नहीं लेकिन एकटा लेकिन किंतु एहिमे जरूर हेतै एकटा। देखियो हरेक परिस्थिति हमर इच्छा है, हमर प्राप्त नहीं एतेक स्नेह प्रेम भेट रहल है कि के व्यक्ति एहन है जे आबै ले नहीं चाहत, लेकिन अगर हम नहीं कह सकलहुँ तो हमर उपस्थिति स्वीकार कऽ लेल जाए। और नहीं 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 अरे बाद नहीं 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 कोनो प्लेन दोसर कऽ लिअ, 2 मिनट में अहाँ उद्घाटन किछु नहि अहाँके नहि भाषण सुनब, अहाँ अपन चलि जाइत रहब। बतबे ई हमरो इज्जत के सवाल है बुढ़ापा में, ई 76 साल के ध्यान राखू, ध्यान राखू। चाय ग्रहण कऽ के अपने सब शीघ्र वापस आबी। चाय के व्यवस्था प्रथम तल पर छै, फर्स्ट फ्लोर पर चाय के व्यवस्था छै।